धर्म भक्ति विज्ञान ध्यान की आरती श्री पावन पुराण की। धर्म भक्ति विज्ञान ध्यान की। महापुराण भागवत निर्मल सुख मुख विगलित निगम कल्प फल परमानंद सुधारसमय कल लीलावती रस रस विधान की आरती अति पावन पुराण की। कलिमल मथानी त्रिताप निवारिणी जन्म मृत्यु मय भवभयहारिणी सेवत सतत सकल सुखकारिणी सेवत सकल सुखकारिणी सुमहौषधि चरित गान की आरती अति पावन पुराण की। विषय विलास विमोह विनाशिनी विमल विराग विवेक विकासिनी भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी भगवत तत्व रहस्य प्रकाशिनी परम ज्योति परमात्म ज्ञान की परम ज्योति परमात्म ज्ञान की आरती अति पावन पुराण की। परमहंस मुनि मन उल्लासिनी रसिक हृदय रच रास विलासिनी भुक्ति मुक्ति रति प्रेम सुधा भुक्ति मुक्ति रति प्रेम सुदासिनी कथा प्रिय सुदान की आरती अति पावन पुराण की। धर्म भक्ति विज्ञान ध्यान की। राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे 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 कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे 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 श्याम राधे श्याम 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 राधे राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे श्याम राधे श्याम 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 राधे हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि ओम। जज्ञेन जज्ञमय देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्न तेहनाकं महिमानः सचन्द पूर्वे साध्याः सन्ति देवाः। हरि ओम। ॐ श्रीवन्तिकावकुलचम्पकपाटलाब्जि उन्नागजात्करवीररसालपुष्पै बिल्वप्रबालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वरि मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि तथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्ता गृहाणो परमेश्वर, गृहाणो परमेश्वरी। ओम मंत्र पुष्पांजलि समर्पयामि। ओम सर्वयावाहितुपस्थित पूजित देवी देवता सहित श्री सांग सायुध सवान सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। पुराण सम्राट श्रीमद् भागवत महापुराणाय नमः। भीम से गयो श्री वृंदावन बिहारी लाल की, कृष्ण बलदेव की, रासेश्वरी राधा रानी की, परीक्षित जी महाराज की, गुरुदेव भगवान की, व्यास जी महाराज की, श्री हनुमान जी महाराज की। भीम से कहियो नमः पार्वती पतये, हर हर महादेव। सब गोटे यथास्थान पर बैस आजु कही द्वितीय दिवसक श्रीमद् भागवत कथाक रसपान अपने सब करब। यथा यथा स्थान ग्रहण कऽ ली और महाराज जी के श्री मुख सँ आजु की द्वितीय दिवसक कथाक रसास्वादन अपने सब ग्रहण करी। जय श्री राधे, जय जय श्री राधे श्याम। राधे राधे, जय श्री राधे श्याम। राधे, राधे राधे, जय श्री राधे, राधे राधे। राधे, जय श्री राधे। રાધે રાધે. જય શ્રી રાધે શ્યામ. હરિ શ્રી સદગુરુ ચરણ કમલેભ્યો નમઃ. ઓમ સ્વસ્તિ શ્રીમન મહાગણાધિપતયે નમઃ. ઓમ ભગવતી શ્રી સરસ્વત્યે નમઃ. ઓમ માતૃપિતૃચરણ કમલેભ્યો નમઃ. આનંદમાનંદ કરમ પ્રસન્નમ જ્ઞાન સ્વરૂપમ નિજ ભાવયુક્તમ યોગીન્દ્રમીઢ્યમ ભવરોગ વૈદ્યમ શ્રીમદ્ગુરુમ નિત્યમહં સ્મરામિ. વાञ्छाकल्पतरुभ्यश्च કૃપા સિંધુભ્યૈવ ચ પતિતાનાં પાવનેભ્યો વૈષ્ણવેભ્યો નમો. શ્રી રાધા કૃષ્ણ સ્વરૂપાંબે કૃષ્ણમ રાધા સ્વરૂપિણમ કલાત્માनं નિકુંજસ્થમ ગુરુરૂપમ સદા ભજે. નમો બ્રહ્મણ્ય દેવાય ગોબ્રાહ્મણ હિતાય ચ જગદ્ધિતાય કૃષ્ણાય ગોવિંદાય નમો. ભક્ત ભક્તિ ભગવંત ગુરુ ચતુર્નામ બપુ એક, ઇનકે પદ વંદન કિએ ના સહી વિઘ્ન અનેક. શ્રી રાધા મેરી સ્વામિની, मैं राधे जू को दास. જન્મ જન્મ મહી દીજિયો શ્રી યુગલ ચરણ કો વાસ. કૃષ્ણાય વાસુદેવાય હરે પરમાત્મને પ્રણતક્લેશનાશાય ગોવિંદાય નમો નમઃ. જય જય શ્રી રાધારમણ, જય જય નવલ કિશોર, જય ગોપી ચિત ચોર પ્રભુ, જય જય માખન ચોર. વર્ણાનામ અર્થસંગાનામ રસાનામ છંદસામભી મંગલાનામ ચ કર્તારો વંદે વાણી વિનાયકો. ભવાની શંકરો વંદે શ્રદ્ધા વિશ્વાસ રૂપિણ, યાભ્યામ વિના ન પશ્યન્તિ સિદ્ધા સ્વાંતસ્તમીશ્વરમ. વંદે બોધમયમ નિત્યમ ગુરુમ શંકર રૂપિણમ, યમાશ્રિતો હિ વક્રોપી ચંદ્ર સર્વત્ર વંદતે. ઉલંઘ સિંધો સલિલમ સલીલમ યહ શોક વહણી જનકાત્મજાય, આદાય તેનૈવ દદાહ લંકા નમામિ પ્રાંજલિરાંજનેયમ. આત્મા ત્વમ ગિરિજામતિ સહચરા પ્રાણા શરીરમ ગૃહમ, પૂજા તે વિષયોપભોગ રચના નિદ્રા સમાધિ સ્થિતિ, સંચાર પદયો પ્રદક્ષિણ વિધિ સ્તોત્રાણિ સર્વાગિરો. यद्यत् कर्म करोमि तत्तदखिलं शम्भो तवाराधनं। करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वा अपराधं विहितमभिहितं वा सर्वमेतत्क्षमस्व। जय जय करुणाब्धे श्री महादेव शरण। राधे। श्री राम मैं सब जग जानी, करहु प्रणाम जोरी जुग पानी। सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम, सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम। राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम। सीता राम जय सीता राम। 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 ओ राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम। हरि बोल। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे। राधे कृष्ण राधे कृष्ण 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। सीता राम जय सीता राम। सीता राम जय सीता राम। राधे श्याम जय राधे श्याम। राधे श्याम जय राधे श्याम। हरि बोल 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 हरि बोल। परम मंगलमय परात्पर अखिलेश्वर अकारण करुणा बरुणालय भक्तवांछा कल्पितरु ब्रज पुरंदर नंदन नंदनंदन श्याम सुंदर कन्हैया रास रासेश्वरी ब्रजपुरेश्वरी अखिल ब्रह्मांडेश्वरी श्री राधा रानी परम पूज्य श्री सदगुरुदेव भगवान के चरण कमल में कोटिशः दंडवत प्रणाम करे। परमाराध्य श्री राधा गोविंद भगवान को बारंबार वंदन करे। भागवत भगवान को बारंबार वंदन। भवानी शंकर समुपस्थित समस्त श्रोता वृंद, भक्तिमती मातृशक्ति 100 कोटि के व्यासपीठ से बारंबार वंदन करे। मानव जीवन के एकमात्र परम धन भगवान नाम संकीर्तन, भागवत कथा। परम सौभाग्यशाली छी हम सब गोटे। राधा रानी हमरा सबके ई सौभाग्य दऽ रहल छथि, कियाकि बिना बिना हुनक कृपा से भगवान कृपा नहि करै छथिन। मालिक जे कृपा करै छथिन, ओहिके पाछू मलिकिन के विशेष हाथ। तऽ जगत के स्वामिनी राधा रानी जानकी जी छथिन और हुनका जखन दया लगै छनि अपना संतान पर, तऽ अपन स्वामी से अनुरोध करै छथिन। जेना बच्चाके कोनो भी काज करेबाक रहै छै तऽ डायरेक्ट पिताके नहि कहि सकैए, ओतेक सामर्थ्यो नहि रहै छै, तऽ माँ से पैरवी करै छै बच्चा जे कनि पप्पाके, बाबूजीके, पिताजीके ई काज है। तऽ माँ कहै छै, डायरेक्ट कहूँ, नहि नहि, मारतै हमरा। तऽ माँ पैरवी कऽ दै छथिन तऽ ओ काज भऽ जाइ छै, कियाकि होम मिनिस्टर लगमे ककर चलते भाई? तऽ भगवानो के बात सही छै। अहाँ ठाकुर जी के पाछू लागल रह, भऽ सके अहाँके काज नहि बनत, लेकिन ठाकुरानी के अगर पकड़ि लेलहुँ, अहाँके काज अपने मने भऽ जायत, कियाकि ओ बस कृपेटा तऽ करै छथिन, हुनका क्रोध नहि अबै छै। माँ के क्रोधो में प्रेम छै। माँ ककरा पर तमसाइ छथिन? तऽ अपने संतान पर। जकरा से अतिशय प्रेम कयल जाइ छै, तकरे पर लोक तमसाइतो छै। नहि प्रेम करो तऽ तमसेबे क्या करते भाई? हमरा अहाँके संबंधे नहि तऽ हम किया तमसायब अहाँ पर, अहाँ किया तमसायब हमरा पर? आ जतऽ व्यक्ति तमसाइ छै तऽ बुझियौ एकर मतलब ओतऽ वास्तविक में प्रेम छै, कियाकि यत्र धूमः तत्र वह्नि। धुआं तऽ ओते उठते जतऽ आगि रहते। जतऽ प्रेम छै ओते दुलार छै, ओते क्रोध छै, सब किछु। राधा रानी कृपा छै, जय कृपा के फलस्वरूप सब गोटे एहि अलौकिक भागवत कथा के रसास्वादन कऽ रहल छी। जे देवतो सबके दुर्लभ छै, ओ हमरा अहाँके प्राप्त भऽ रहल है। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। देवर्षि नारद बाबा कहै छथिन, अज्ञान हेतु कृत मोह मदांधकार, ना संविधाहि तदोदयते विवेक। यदि जीवन में चाहे छी विवेक के प्राप्ति हुए, तो सत्संग का आश्रय लेबऽ पड़त। सत्संग के आश्रय लेला पर अपने आप पाप नष्ट भऽ जाइ छै, अज्ञानता नष्ट भऽ जाइ छै, सद्बुद्धि के आगमन भऽ जाइ छै। जेना जार बड छै, सूर्य भगवान के उदय भेला पर जार अपने मने हटि जाइ छै। अंधकार बड घनघोर छै तऽ सूर्य के उदय के प्रतीक्षा करू। यदि जार बड भऽ रहल है तऽ आगि कऽ लिअ, घूर कऽ लिअ, अग्नि प्रज्वलित करियौ, अपने आप अहाँके जार स्वतः देश भागि जायत। अहाँके ई कहऽ नहि पड़त जार हमरा देश भागि जो, जार हमरा देश भागि जो, अहाँके रटऽ नहि पड़त। अग्नि के सामीप्यता भेला पर अपने आप शीत जे छै, शीतलता, वो अपने आप निकलि जाइ छै। ठीक तहिना भगवान के सानिध्यता प्राप्त भेला पर में जीव के हृदयगत पाप, कष्ट, क्लेश, दुख, दरिद्रता सब भागि जाइ छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। श्राधा सर्वेश्वर भगवान की जय हो। श्री गुरुदेव भगवान की जय हो। सकल संत समाज की जय हो। श्री नाम संकीर्तन की जय हो। अनंत कोटि वैष्णव की जय हो। श्रीमद् भागवत महापुराण की जय हो। श्री व्यास भगवान की जय हो। श्री सुखदेव भगवान की जय हो। श्री परीक्षित जी महाराज की जय हो। श्री हनुमान जी महाराज की जय हो। श्री गौरी शंकर भगवान की जय हो। श्री मिथिला धाम की जय हो। अखंड भारत वर्ष की जय हो। सत्य सनातन धर्म की जय हो। अखंड हिंदू राष्ट्र की जय हो। श्री शंकराचार्य भगवान की जय हो। धर्म की जय हो। अधर्म का नाश हो। प्राणियों में सद्भावना हो। विश्व का कल्याण हो। गौ हत्या बंद हो, राम राज स्थापित हो, भारत अखंड हो, जय हो। सनातन धर्म की जय हो। जय जय श्री राम, राधे जय जय श्री राम, राधे जय जय श्री राम। राधे। श्याम नाम महाराज की जय। परम आदरणीय श्रोता बंधु, देवर्षि नारद जी महाराज के कृपा छत्र छाया में भक्ति महारानी और हुनकर पुत्र, रिपीट कम करवा। देवर्षि नारद जी के द्वारा हरिद्वार में गंगा जी के तट पर श्रीमद् भागवत महापुराण कथा का आयोजन कयल गेलै। गंगा द्वार समीपे तु तटमानंद नामकम, तटम आनंद नामकम, आनंद नामक एकटा घाट छै हरिद्वार में, आनंद घाट अखनो छै। ओहि आनंद घाट पर बैस के सनकादिक ऋषि देवर्षि नारद जी के भागवत कथा सुनेलखिन। किनका निमित्त? तो भक्ति ज्ञान वैराग्य के स्वास्थ्य के लेल, जागृति के लेल, पूर्णता के लेल। श्रीमद् भागवत कथा के श्रवण कला मात्र से ज्ञान और वैराग्य जे जर्जर बूढ़ भ गेल रहे से वो अत्यंत जवान भ गेलखिन, सुंदर भ गेलखिन। ओतऽ जे सभा लागल रहे, सूत जी महाराज सौनक जी से कहै छथिन जे तिल मात्र जगह नहि रहे कतौ जाय अबै वला, एतेक लोक बैसल रहे। और ओहि सभा के बीच में सबसे आगू में आबि कऽ भक्ति महारानी ज्ञान वैराग के संग नाचऽ लगलखिन। भक्ति सुतौ तौ तरुणौ गृहीत्वा राधे प्रेमैक रूपा सहसा विरासीत, श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे नाथेति नामानि मुहुर्वदन्ति। अहाँ सब बैस जाउ या तऽ कतौ कुर्सी लऽ लिअ। आगू में यदि बातचीत करबै तऽ कनि ध्यान चलि जाइ छै। कतौ बैस जाउ, कुर्सी लऽ लिअ, अहूँ सब बैस जाउ। हाँ, आगू में ठाढ़ो रहबै तऽ कनि ध्यान चलि जाइ छै। बैस जाउ, कुर्सी ले जाउ। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। तो भक्ति महारानी दोनों बेटा के लेने तरुणों गृहीत्वा हाथ पकड़ कर प्रेमैक रूपा, जे साक्षात प्रेम रूपा छथिन भक्ति महारानी, सहसा विरासित, अचानक आबि गेलखिन। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे ई महामंत्र के घोष करैत कीर्तन करैत श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव नाथेति नामानि मुहुर्वदन्ति। एक बेर नहि कहै छथिन, बारंबार रिपीट करै छथिन ओकरा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे हे नाथ नारायण वासुदेव। कीर्तन करैत गीत गबैत नचैत आबि कऽ आगू मे नाचऽ लगलखिन आनंद से। अतिशय जखन व्यक्ति के आनंद होइ छै तहने ने लोक नाचऽ लगै छै, दुख में थोड़े लोग नचते भाई। नाचऽ लगलखिन। सब गोटे के आश्चर्य लगलनि। कथम आगतो यम, ई कतऽ से एलखिन? अरे ई के छथिन? और एतऽ तऽ जगह नहि रहे कतौ, सब के एलखिन कतऽ से? तऽ सनकादिक ऋषि कहलखिन जिनका लेल ई यज्ञ होइत रहे सएह छथि। और ई कथे से प्रकट भेलखिन, कतौ आन ठाम से नहि एलखिन हँ। कतऽ से एलखिन हँ? ई कथे से प्रकट भेलखिन महाराज। कथार्थ तो निष्पतिता धुनेयम, ई कथे से प्रकट भऽ गेलखिन हँ। जेना अहाँ माटि पर पानि देबै तऽ घास अपने जनमि जेतै, अहाँके रोपऽ नहि पड़त। यदि जल बूंद खसतै तऽ प्रकृति अपने आप गाछ वृक्ष के जन्म दऽ दै छथिन। अहाँ एहि पर चिंतन करियौ, जे सोचियौ जे आमक गाछ पहिलुक बेर के रोपने हेतै? लोक कहै छै ने, पहले बीज आया कि पहले वृक्ष आया? अगर वृक्ष आया तो बीज पहले आया होगा, बीज आया तो वृक्ष आया होगा। एकर कोनो जवाब नहीं छै, कियाकि सृष्टि अनादि छै, अनंत छै। मुर्गी पहले कि अंडा पहले, तर्क वितर्क होइत रहै छै, जकर कोनो जवाब नहीं छै, कियाकि महाराज ई अनंत छै। आ दिन में पूजा करैत है, पंडित जी संकल्प करबै छथिन। आ संकल्प में की छै? अष्टाविंशति तमे कलियुगे कलि प्रथम चरणे। ई कोन कलयुग छियै? यदि आगे केओ कहत जे कोन कलयुग छियै तऽ की कहबै अहाँ? कहबै 28म कलयुग छियै। एहि वर्तमान कल्प के ई पहिलुक कलयुग नहि छियै, ई 28म कलयुग छियै। अर्थात ई 27 टा कलयुग एहिसँ पहिले भऽ चुकले हैं एहि वर्तमान कल्प के, आ ओहिसँ पहिले तऽ हजारो बेर भऽ चुकल छै। अतः हम कलयुग के प्रथम चरण छी। प्रथम चरण 4टा चरण होइ छै, तऽ 4,32,000 वर्षक औरदा छनि कलयुग के। अखन हम 5,000 क्रॉस केलहुँ हँ, 5,500 के बीचे में छी। 5,000 से लऽ कऽ 5,500 के बीच में छी। अखन तऽ हम किछु नहि देखलियै। जीवित रहब तऽ बहुत किछु देखबै। और कई बेर जन्म लेबऽ पड़त यदि भक्ति नहि करबै तऽ। अनंत छै, अनंत भगवान के अनंत ई लीला छै। तो भक्ति महारानी नृत्य करऽ लगलखिन हैं। देवर्षि नारद जी हुनकर स्तुति केलखिन हैं। ततोपि दोषा कलिजा इमे त्वाम द्रष्टुम न शक्ता प्रभवोपि लोके एवं तदाज्ञावसरेपि भक्ति तदा निषन्ना हरिदास चित्ते। एहि कलयुग में भले हजारों अवगुण छै, लेकिन एहि कलयुग में जिनका पर भक्ति महारानी के दृष्टि पड़ि जेतै, ओहि भगवानक भक्त पर कलयुग के प्रभाव नहीं पड़ते महाराज। बाहर में बहुत प्रचंड रौद छै, अहाँ घर के भीतर आबि गेली तऽ रौद पड़त देह पर में? ठीक तहिना बारिश भऽ रहल छै और अहाँ घर के बीच में आबि गेलहुँ, अहाँके देह पर बारिश नहीं पड़त। घर मजबूत हेबाक चाही। टूटल फूटल घर में जेबै तऽ पानि पड़बे करत। तऽ यदि भक्ति अहाँके नीक छै तऽ कलयुग अहाँ पर किछु नहि कऽ सकै। हे भक्ति महारानी, जे कियो भक्त भगवान के कथा श्रवण करे ले जाए, अहाँ हुनकर हृदय में जाके वास करियौ। हरिदास चित्ते एवं निषन्ना, हरिदास चित्ते, हरिदास माने हरिनाम दास, हरि के जे दास छथिन, ओहि हरि के दास के चित्त, चित्त मने हृदय में जाके भक्ति महारानी बैस जाइ छथिन। और भक्ति महारानी जतऽ रहथिन ततऽ पाप नहीं आबि सके। देवर्षि नारद जी कहै छथिन, हे भक्ति महारानी, एहि जगत में सबसे पैघ धनवान व्यक्ति ओ है के सकल भुवन मध्य निर्धनास्ते धन्या निवसति हृदय साम श्री हरे भक्ति रेखा। सकल भुवन मध्य, संपूर्ण विश्व में, संपूर्ण ब्रह्मांड में सबसे पैघ धनवान वह व्यक्ति है जकरा हृदय में भक्ति महारानी छथि। निवसति हृदय शाम श्री हरे भक्ति रेखा। निवसति हृदय, जिसके हृदय में एकमात्र भक्ति महारानी निवास करती हैं, वही जीव सबसे बड़ा धनवान है। कैसे धनवान है? कहलखिन दुनिया के बनेलखिन भगवान। भगवान द्वारा प्रदत्त कनी वस्तु प्राप्त भऽ जाय तऽ हम अहाँ कहै छी हमहूँ धनवान छी, हमहूँ लक्ष्मीपति छी, हमहूँ करोड़पति छी, केओ कहै छै अरबपति छी। आ जे सबके निर्माण करे वाला भगवान ओ कतेक धनिक, जिनकर स्वयं साक्षात होम मिनिस्टर लक्ष्मी महारानी आ जिनकर ससुर महाराज स्वयं समुद्र जी, जिनका रत्नाकर कहल जाइ छै, हुनका सनक धनवान के अष्ट सिद्धि जिनकर छथिन दासी, नवनिधि जिनकर सेवा करै छथिन, बड़का बड़का महादेव रुद्र इंद्र वरुणेन्द्र मुनिंद्र ब्रह्मा जी सब जिनकर सेवा में रहै छथिन, अहाँ सोचियौ हुनकर कतेक सामर्थ्य हेतनि। आ ओ भगवान के जिनका एतनी टा के हृदय में इनके बंद कऽ लो भक्ति से, ओहिसँ पैघ धनवान केओ भऽ सकै। हरिरपि निज लोकम सर्वथा तो विहाय, ओ हरि भगवान अपन धाम के त्याग कऽ के भक्ति के कारण शबरी मैया के घर में बेर खाय लए गेला। विदुर जी महाराज के घर में भगवान बथुआ साग खाय लए गेलखिन, केला के छिलका भगवान खा रहल छथि। आ भगवान कहै छथिन एहन स्वाद तऽ हमरा लगबे नहि केलकै। भाव का भूखा हूं मैं, भाव ही बस सार है, भाव से मुझको भजे तो भव से बेड़ा पार है। राम ही केवल प्रेम पिया, राम केवल प्रेम पियारा, राम ही केवल प्रेम पिया, राम केवल प्रेम पियारा। जान ले जो जान निहारा, जान ले जो जान निहारा, राम केवल प्रेम पिया, राम केवल प्रेम पियारा, राम केवल प्रेम पिया, राम केवल प्रेम पियारा। राम जी प्रेम के भूखल छे, प्रेम का भूखा हूं मैं, प्रेम ही बस सार है, प्रेम से मुझको भजो तो भव से बेड़ा पार। प्रविशति हृदय येषां तेषां भक्ति सूत्रोपनद्ध। तो भगवान के अपना डोरी से बहिन लै छथिन, भक्ति के डोरी से बहिन के भगत सब हृदय में बसा लै छथिन। एहन भगवान के प्राप्त कऽ के अन्य धर्म से की प्रयोजन? भगवान भेट गेला तऽ दुनिया में बोए नहीं पड़त। ई जे कथा होइत रहे महाराज, तऽ भगवानो के नहीं रहल गेलनि, कथा सुनै लए भगवानो आबि गेलखिन। आ भगवान जखन प्रकट भेलखिन ओहि जगह पर मे, तऽ भगवान के शोभा केहन छनि? तऽ बनमाली घनश्याम, कंठ में सुंदर माला चमचम करे, घनश्याम मेघ के समान आकाश के जे नील वर्ण जे स्वरूप छै, नील नील धर श्याम, तेहन भगवान के स्वरूप छनि, अंग के कांति छै। पीतवासा मनोहर, भगवान पीताम्बरी पहिरे छथि, मन के हरण करे वाला। कांची कला पुरुचिरो रसन मुकुट कुंडुल, भगवान के डार में करघनी छै, डरकस पहिरने छथि भगवान डार में, ओ अत्यंत ओकर लड़ी सुंदर लागि रहल छनि। भगवान के जे स्वर्ण मुकुट छनि तकर लटक लटकि रहल छनि, कान में मकराकृत कुंडल के छटक छटकि रहल छनि। उतनी नहीं, त्रिभंग ललितश्चारु कौस्तुभेन विराजितः, भगवान त्रिभंग ललित मुद्रा में एहि तरहे भगवान बंसी बजबैत तीन अंग से टेर भऽ के कनि एकरती ढार के लचका के भगवान ठार भऽ के कौस्तुभ मणि धारण केने, कोटि मण मथलावण्यो हरिचंदन चर्चितः। कामदेव के नाम छनि मनमथ, जे मन के मथि दैत हुनकर नाम छियनि मनमथ, मदन नाम छै किनकर? कामदेव के। आ भगवान के नाम की छै? मदन मोहन। जे कामदेव संपूर्ण विश्व के अपना वश में कऽ लै छथिन अपन सुंदरता से, ओहि कामदेव के भगवान अपना वश में कऽ लेलखिन अपन सुंदरता से, अपन लालित्य से, अपन लावण्य से, अपन सौंदर्य से, अपन छटा से भगवान वश में कऽ लेलखिन। तैं बिंदु जी महाराज कहै छथिन, बिंदु जी के पाती छनि एकटा भजन नहि पाती, जहां चलता रहता कुछ काम तीर और कमानों से, जहां चलता न था कुछ काम तीर और कमानों से, विजय नटवर की होती थी वहां मुरली की तान से। एतऽ बिना धनुष बाण से काज नहीं चलै छलै हैं। ओ तऽ श्याम सुंदर कन्हैया बंसी बजा के युद्ध जीत लेलखिन, बंसी बजा देलखिन, बड़का बड़का शत्रु सबके अस्त्र शस्त्र खसि पड़लै। भगवान के सुंदरता के सामने में की ओ धनुष बाण चलेते। रुक्मणी मैया के गेलखिन भगवान आने के लिए, 10,000 सेना धनुष बाण तनने रहे, एते मारि देबै सीधे। कियाकि राजा के आदेश है हमर बहिन के रुक्मी, हमर बहिन के कहीं हरण कऽ के श्याम सुंदर लऽ के नहीं चलि जाए। भगवान जाके रथ पर से उतरलखिन, भगवान के चरण के दर्शन होइत देरी ओहि 10,000 सेना के हाथ से धनुष बाण खसि पड़लै। जकर चरण एतेक सुंदर छै ओकर मुंह कतेक सुंदर हेतै। भगवान के सुंदरता के देख के, भगवान के सौंदर्य के देख के 10,000 सेना रास्ता छोड़ देलकै, भगवान के स्वागत केलकै। भगवान एहन छथिन, ओहि भगवान के सुंदरता पर यदि मन नहीं रिझल तऽ ककरा पर मन रिझल? यदि हुनका देख के मन दीवाना नहीं भेल तऽ तखन ककरा पर दीवाना हैत से कहू। ताहि दुआरे भगवान से प्रेम कऽ लिअ। परमानंद चिन्ह मूर्तिर मूर्तिर मधुरो मुरलीधर। एतऽ कहै छथिन जे हुनकर जे सुंदरता छनि भगवान के, ओ करोड़ों कामदेव के मोहित करे वाला। परमानंद चिन्ह मूर्ति, परमानंद भगवान के स्वरूप छै मुरली मुरलीधर। सबके मन के खींच लेलखिन भगवान। ओहि काल में महाराज भगत सब जय जयकार केलखिन, जय हो जय हो सरकार की जय हो, जय जय की जय हो, खूब जय जयकार केलखिन सब गोटे। चूर्ण प्रसून वृष्टिश्च, लावा छिड़ियाल गेलै, अबीर छीटल गेलै, पुष्प छीटल गेलै, शंख ध्वनि भऽ गेलै महाराज। और एहि सभा में विराजमान जे लोक सब रहे ओ देह गेह और नेह के बिसरि गेलखिन। देह गेहात्म विस्मृति, हम छी कि नहि छी सेहो बिसरि गेलखिन, हमर घर कतऽ है सेहो बिसरि गेलखिन, हमर नाम की है सेहो बिसरि गेलखिन। भगवान के सुंदरता के देख के सब बिसरि गेलखिन महाराज। अलौकिकोयम महिमा मुनीश्वरा सप्ताह जन्यो दिविलोकितो मया। देवर्षि नारद जी कहै छथिन, हे सनकादिक ऋषि, आइ हम देख लेलिए जे सप्ताह यज्ञ के श्रीमद् भागवत कथा के की महिमा, एकर अलौकिकता, एकर दिव्यता, एकर सुंदरता देखलिए। हम देख रहल छी जंगल में रहे वाला दुष्ट पशु सब सज्जन भऽ गेलै, पशु पक्षी तक जे छै से सुधरि गेलै। एक घाट पर में सिंह और बकरी पानि पी रहल छै। भागवत के चमत्कार छी। भागवत कथा सुनला के बाद लोक के मन में बैर नहीं रहि जाइ छै। हम देख रहल छियै जे मूढ़ा सठा जे सब मूर्ख रहे से विद्वान भऽ गेल, जे दुष्ट रहे से सज्जन भऽ गेल। सर्वेपि निष्पाप तमा भवंती, जे सब पापी रहे ओ निष्पाप भऽ गेल। भागवत कथा के अलौकिक छै। लेकिन पाप केना हटतै से हमरा कहू। पाप हटतै तखन जखन निश्चय करबै। अहाँके देह में थाल लागल है तऽ निश्चय करबै ने जकरा हम धोब, हने ओ थाल लगले अपन सुति रह, ओ सामान्य जल से तखन नहीं छूटत, ओ बढ़िया जगह नूड़ी लग रगड़ा पड़ी छै तखन। यदि अहाँ तुरंत नहीं छोड़ेलिए थाल के, आ यदि ओ सुखा गेलै तऽ यदि अहाँ नहाइयो लेबै ने तऽ अहाँके जल्दी नहि छूटत, ओ दाग रहबे करत। लागा चुनरी में दाग छुड़ाऊं कैसे? चाय के दाग पड़ि गेल आ तुरंत पानि दऽ दियौ तऽ जल्दी छूटि जायत, आ नहि यदि छोड़ि देबै 2-3 दिन तऽ रगड़ैत रहू। ठीक तहिना यदि अहाँ निश्चय कऽ लेबै जे हमरा पापके निवृत्ति करबाक, हमरा पापके धोबाक, हमरा नीक बनबाक, ई सब कखन होइ छै पता? रातिमे सुतै कालमे जखन व्यक्ति शयन करै लए जाइ छै ने, तऽ ई जे कंप्यूटर छै ने से धीरे धीरे कनि शान्तिमे जाइ छै। भरि दिन नहि हैत, रातिमे सुतै कालमे भगवान से कहियौन, भगवान हमरा सद्बुद्धि दिअ, हमरामे सज्जनता दिअ, हमरामे निर्मलता दिअ, हम ईमानदार बनी, हम नीक बनी, हमर दुष्टता हटा दिअ, हमर कुटिलता, काम, क्रोध, लोभ, मोह, ईर्ष्या, द्वेष, झगड़ा, दुश्मनी, ई सब जे हमरामे अवगुण है सरकार, तकरा निकालि दियौ सबटाके। हमरामे प्रेम भरि दिअ, हमरा नीक वस्तु दिअ। सप्तशती में कहै छथिन, यम यम चिंतयते कामम तम तम प्राप्नोति निश्चितम। अहाँ जेहन सोचबै तेहन बनि जेबै। तऽ ई कहऽ पड़त अहाँके भगवान से, लेकिन अहाँ मात्र डोल दऽ दिअ, पटिया नहि है घर में, चौकी नहीं छै, साड़ी बढ़िया होते, कपड़ा नहीं है, गहना एकेटा पहिरने छी 10 साल से। तऽ जे चीज नष्ट भऽ जेतै से वस्तु अहाँ भगवान से मांगि रहल छियै। अहाँ अगर ई वस्तु मांगि लेबनि तऽ अहाँके ई चीज मांगऽ नहि पड़त, अहाँ अपने पुरुषार्थ हैत, अहाँ खरीद लेब वस्तु, कियाकि भगवान ओहि संगे सब चीज दऽ देतै। यदि महा सद्गुण अहाँके हमरा अहाँके हृदय में आबि जेतै तऽ अपने से ने कमा कऽ कऽ लेबै सबटा। सब काज के लेल जे भगवाने के कहैत रहबनि तऽ भगवान गहना करबै लए जेथिन, भगवान साड़ी किनै लए जेतै। भगवान भगवान छथिन, हुनका से छोट मोट काज करेबनि। हुनका कहियौन, सरकार हमरा एहन बना दिअ जे हम लोक के दिए, हमरा में एहन गुण दऽ दिअ जे हम बांटी। हे नाथ, हमरा एहन दिअ जे हम उपकार कऽ सकी लोक के। तऽ भगवान अहाँके अपने दऽ देता। खाली पर्सनल अकाउंट डी आर करैत रहबै तऽ काज चलै वाला नहि है। केवल हमरे दिअ हमरे दिअ ओहिसँ नहि है। भगवान से कहियौन, सरकार हमरा एतेक दिअ जे हम पूरा दुनिया के बांटि सकी। भगवान अडानी अंबानी बना देते, मित्तल जी बना देते। अखन अडानी ग्रुप देखियो कते बटल के कुंभ में। तो भगवान से कनी नमहर ई सोच के कनी नमहर रखियो, सोच के इतनी टाक नहीं रखियो, खूब विशाल रखबाक छै। देवर्षि नारद जी कहै छथिन, अतो इंद्रलोके ननु नास्ति किंचित। आवे में संदेह नहीं, एहि कलयुग में एहि हृदय के पवित्र करे के लेल भागवत कथा के अलावा दोसर कोनो साधन नहीं। जे कथा सुनि लेते हुनकर हृदय पवित्र भऽ जेतै, और यदि सुनि के कर पवित्र नहीं केलथि तऽ बुझियौ हुनका कियो पवित्र नहीं कऽ सकते। एकर मतलब नियार लेने छथिन जे हम नहीं सुधरबो किछु तो हम नहीं सुधरबो। अघोग विध्वंस करम तथैव कथा समानम भुवि नास्ति चान्यत। एहि जगत में, एहि मर्त लोक में पाप के नष्ट करे वाला भागवत के समान, कथा के समान दोसर कोनो साधन नहीं। ताहि दुआरे हे सनकादिक ऋषि, हमरा ई कहू जे कोन कोन एहन पाप छै जे कथा सुनला से नष्ट भऽ जाइ छै, ओ हमरा कहू। कथा सुनला से कोन कोन एहन पाप छै नष्ट भऽ जाइ छै? कनि बढ़ल कहू। सनकादिक ऋषि बड़ा सुंदर बात कहि रहल छथिन। ये मानवा पाप कृतस्तु सर्वदा दुराचार रता सदा विमार्गगाः क्रोधाग्नि दग्धा कुटिलाश्च कामिनः सप्ताह यज्ञेन कलो पुनन्ति ते। पध म प ग म रे रे सा। जे जगत में हे मानवा पाप कृतस्तु सर्वदा, जे 24 घंटा पापे में लागल रहै छै, एहन व्यक्ति जे सदैव गलत रास्ता पर चलै छै, उल्टा रास्ता पर चलै छै, दुष्कर्म करे वाला, सदैव हुनका तामसे उठल रहै छनि 24 घंटा। क्रोधाग्नि दग्धा, जे क्रोध रूपी अग्नि में 24 घंटा जरित रहै छै। कुटिलाश्च कामिनः, जे कुटिल छै, दुष्ट छै। कामिनः, जे हरदम कामे भाव में संतप्त रहै छै, खाली गलत विचार। एहनो व्यक्ति अगर 7 दिन कथा सुनि ले तऽ पवित्र भऽ जाइ छै। सत्येन हीणाः, जे जीवन में सपनों में सच नहीं बजै छै। एकटा होइ छै ने सपनों में सच बाजि देने, कहियो तोरा मुंह से सुनतियो सत्य गप से प्राण जरल है नहीं, लोग कहै छै सत्येन हीना, जे कखनो सत्य नहीं बजै छै। मातृ पितृ दूषका, माता पिता के निंदा करे वाला। तृष्णा कुलास कुलाशाश्रम धर्म वर्जिता, जे तृष्णा के मारे व्याकुल रहे छथि, ई जे पहिरने छथि से मौका लिखते तऽ छीन लेत हिनका से, हिनकर जे वस्तु राखल छनि से चोरा लेत होइत। ई भेलै तृष्णा, हरदम दोसर के वस्तु के छीने के कामना, जे कामी छथि। ये दाम्भिका मत्सरिणोपि हिंसका, जे दोसर के उन्नति के देख के जकरा हरदम कष्ट होइत रहै छै, एकरा केना भऽ गेलै, किया भऽ गेलै, कखन भऽ गेलै। अरे भाई, तऽ अहाँके एते मतलब किया है? एतेक टाइम यदि अहाँ अपना परिश्रम पर देबै तऽ अहूँ एते रास चीज लऽ लेब। ओ परिश्रम केलखिन, भगवान भाग्य देलखिन, भऽ गेलै, लेकिन भेलै केना? एहन व्यक्ति के की कहल जाइ छै? तऽ कहलखिन महाराज मत्सरिणो ईर्ष्यालु, मत्सर ईर्ष्या गुणेषु दोषाविष्करणम मत्तम अग्रे सरति इति मत्सर, ये हमसे आगे कैसे निकल गया, एहन मत्सर था। दाम्भिक, दाम्भिक में नहीं छै दम्भ भरने, की सब खेलौं? ओ खेलके हैं गाम पर में रोटी नून तेल, कहत कि मटर पनीर खा के। नीक बात, एहिमे कही कोन काज? कते के कपड़ा है? कहले 5 लाख में ले लिए, संजोग से स्टिकर सटले रहे तो 500 रुपया लिखल रहे। एहि तरह के लोग सोच जागो कहि दे 5 लाख तऽ ई ओ सटि गेल हेतै कतौ से। कहलखिन दम्भ भरनाइ भेलै। आइ जे रस्ता में अबैत रही, सांप देखलियै एतऽ से पोल तक रहे। आइ तक तऽ नहि देखलकै केओ संसार में एतऽ से पोल तक सांप हो। वर्तमान समय में सांप रहे इतनी टाक, लेकिन कहलकै की कहूँ यूं टाक सांप। ई भेलै दम्भ भरने, पाखंड कने। आइ जे हमरा रसगुल्ला खुएलत से की कहूँ यूं यूं टाक रहे। रसगुल्ला रहे कि चुरले रहे? यूं यूं टाक रहे। एहि तरह दम्भ भरने मने छलै बात किछु नहि, लेकिन ओकरा एहन एहन कहि के झूठ बाजि के दम्भ भरने, अभिमान केने, एहनो व्यक्ति के 7 दिन में पवित्रता भऽ जाइ छनि। पंचोग्र पापाश्चल छद्म कारिणः क्रूरा पिशाचा इव निर्दयाश्च। कहलखिन 5 प्रकार के महापाप होइ छै। पाप बहुत रास छै, लेकिन 5 प्रकार के महापाप छै। की पाप छै सुनियो। कहलखिन मदिरा पान केने ई महापाप छै, ई पापक संज्ञा नहि छै, सबसे नमहर पाप। दारू पीने, दारू बेचने, दारू खरीदने, ई सब महापाप छै। ब्रह्म हत्या केने, ब्रह्म हत्या मतलब केवल ब्राह्मणे टा के हत्या नहीं छै, ब्रह्म हत्या के देलखिन ब्रह्म विवर्त पुराण में बहुत बात सब। ऐठ में घियो काल ने ब्रह्म हत्या के दोष लागि जाइ छै। ऐठ में घी नहीं खेबाक छै। अहाँ भोजन कऽ रहल छी, बीच में आबि कऽ घी केओ दऽ देलक, भोजन अपवित्र भऽ जाइ छै। भोजन के प्रारंभ में घी देबाक छै। या बहुत बात छै। ब्रह्महत्या कैले अहाँ कहने रही, सुतल व्यक्ति के जगबे वाला, कथा में हल्ला करे वाला, माता पिता के संग कलह करे वाला, गुरु के निंदा करे वाला, पति पत्नी के झगड़ा लगबे वाला, बहुत बात छै ब्रह्महत्या के। तऽ ब्रह्महत्या जे छियै से महापाप छै। ओहिके बाद देलखिन सोना के चोरी केनाइ। सोना जे लोग चोरी करै छथि, ई महापाप छियै, कियाकि धातु में भगवान कहै छथिन स्वर्ण हम ही छी, भगवाने के चोरेनाइ तऽ महापाप लागि जाइ छै। ओहिके बाद देलखिन गुरु स्त्री गमन केनाइ, गुरु पत्नी के संग केनाइ। तऽ गुरु पत्नी मने की खाली गुरु जी के पत्नी? कहलखिन नहि, मनुस्मृति में धर्मशास्त्र में मनु जी महाराज कहै छथिन जे अपन पत्नी के छोड़ि के संसार के जे कोनो स्त्री के देख रहल छियै ना, सब गुरु के पत्नी के समान छै, मने माँ के समान छै। यदि इनही कुदृष्ट बिलो कहीं जोई, ताही बधे कछु पाप न होई। ककरो कोनो भी स्त्री बेटी ककरो भी कुदृष्टि से जे लोग देखै छथिन गलत नजर से, ओ व्यक्ति जखन नरक में जाइए तऽ क्रौंच नामक पक्षी ओहि जीव के आँखि निकालि लै छै। लोल लग डकहर सब आयल, सीधे मारलक आँखि पर में, आँखि फोड़ि देलक। बार बार ओकरा देह पर में लोल मारैत रहै छै जे स्त्री पर कुदृष्टिपात करैए। स्त्री तऽ ममतामयी छथिन, स्त्री के प्रति तऽ पवित्रता के भाव रखबाक चाही। दुर्गा सप्तशती में कहै छथिन स्त्रिय समस्ता सकला जगत्सु, एहि जगत के जतेक स्त्री छै तो साक्षात भगवती जगदम्बा छै, भगवती कहै छथिन। तैं अपना सब एहिठमा कुमारि के भगवती मानि कऽ हुनकर पूजा कयल जाइ छै। कुमारीम पूजित्वा तु ध्यात्वा देवीम सुरेश्वरीम। जाबे कुमारि के पूजा नहीं करब, कुमारि के भोजन नहीं करायब, ताबे अहाँके भगवती प्रसन्न नहीं हेतै। तऽ भगवती प्रसन्न केना हेतै? कुमारि के देबै एक टकी गोर लगाइमे, खोइछ में देते एते चौर, एक टकी जे रहते 20 साल से पड़ल पेटी में तकरा निकालि के कुमारि बौआ लऽ ले, जेहन भगवती प्रसन्न भऽ जेतौ। एतऽ 10 टका से कम में डेयरी मिल्क नहीं भेटै छै, अहाँ एक टकी दऽ रहल छियनि भगवती के। अपने पहिरबै अहाँ बनारसी साड़ी पहिर के जेबै भगवती के दीप लेसै लए, घर में जे भगवती अहाँ पूजा करबै तकरा जलफाफी वाला दऽ देलियै गमछा, ओ जे ओहिमे चाउर बनल के आधा रास्ते में रहि गेलै। तऽ कनि बढ़िया से यदि 100 टका के डेली देतै लोग, 9 दिन होइ छै नवरात्रि में, तऽ घटि जेतै किछो। आ तखन भगवती लग जाके खोइचा पसारि के दिल्ली में देखलियै फ्लाइट से कनि भऽ जाय भगवती के इएह एक टकी में 5 टका के चाउर, एक टकी आ ओ नारियल वाला तेल, जे तेल भगवती कहियो नहि लगबै छथि से माथा में चपटारि के भगवती केना प्रसन्न हेती सोचियो। अपने दिल से जानी है पराये दिल का हाल। अरे हम कनी बढ़िया एक रति हुनका कपड़ा देबनि, कनी बढ़िया हुनका मिठाई देबनि, कनी बढ़िया 100 टका देबनि, कनी मेला देखथिन। ओ दुर्गा पूजा के समय छियै, ओ बेचारी सब ओ एक टकी चक्कर में 10 ठाम नोत खाय पड़ै छै ओकरा, तखन जाके 10 टका होइ छै ओकरा। भगवती केना प्रसन्न हेतै? सप्तशती में कहै छथिन यदि कुमारि प्रसन्न भऽ गेलै तऽ भगवती प्रसन्न भऽ गेलै। और दुर्गा पूजा के पद्धति में देलखिन है जे प्रत्येक दिन कुमारि भोजन हेबाक चाही, दुल्हीन नव दुल्हीन सौभाग्यवती स्त्री के पूजा हेबाक चाही, हुनका गहना अलंकरण हुनका साड़ी दऽ के हुनका खुएबाक चाही दुर्गा पूजा के अवसर पर में। ई नहि खाली कुमारे सबके, सब तरह के स्त्री के खुआवे के शिव महापुराण में ओकर अलग अलग महत्व देलखिन है, एतऽ तक कि बूढ़ तक। तैं भगवती के जे नाम छनि सतनाम स्तोत्र जे छै दुर्गा सप्तशती में पहिलुके अध्याय छियै, सतनाम प्रवक्ष्यामि शृणु से कमलानने यशस स्मरण मात्रेण इत्यादि छै ने। ओहिमे देलखिन भगवती के वृद्धा माता, प्रौढ़ा माता, अप्रौढ़ा माता, कुमारी माता, युवती माता, भगवती अलग अलग रूप छनि। ठीक तहिना स्त्री जे अलग अलग रूप छथिन तिनका हुनकर पूजा करबाक चाही। तैं अपना सब एहिठमा पितरैन सेहो खुआयल जाइ छै। बूढ़ पुरान के लोग जितिया में पितरैन खुआबे के सेहो परंपरा छै, केवल ई नहि जे कुमारि टा के। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो गुरु स्त्री गमन करे वाला। और पांचम पाप छे विश्वासघात। विश्वास अहाँ पर केने रहे, विश्वास के तोड़ लेलिए, ई पंच महापाप छे। एहनो व्यक्ति कथा सुनला से पवित्र भऽ जाइ छै। पिशाच के समान निर्दयी व्यक्ति भी पवित्र भऽ जाइ छै, बेविचारी व्यक्ति सेहो पवित्र भऽ जाइ छै। उतनी ने कायेन वाचा मनसा पिपातकम नित्यम प्रकुर्वन्ति सठा हटेने। जे व्यक्ति जबरदस्ती अपन मन से, अपन शरीर से और अपन वाणी से पाप करै छै, अनेरो गारि पढ़ैत रहला बात बात पर, मोने में गलत चीज के भावना, शरीरे से गलत कर्म, एहनो व्यक्ति भगवान के कथा सुनला से पवित्र भऽ जाइ छै। एतबी नहि जे दोसर के धन से अपन देह के पोसैत रहै छै, अपन धन के सरिया सरिया के रखता, खर्चा करेता दोसर के, तो दोसर के धन खर्च करेबै मंगनी में तो ओकर कर्जा सेहो व्यक्ति के होइ छै। ई नहि लागै जे बड मानदान कऽ रहल है, दोसर के वस्तु के एक एकटा के हिसाब देबऽ पड़ै छै व्यक्ति के। तैं दोसर के वस्तु परिश्रमे अनुसारे व्यक्ति के उपभोग करबाक चाही। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एहनो व्यक्ति पवित्र भऽ जाइ छै। कहलखिन ताहि के लेल एकटा इतिहास सुनेलखिन हेँ। पत्तन नामक नगरमे आत्मदेवक नामक एकटा महाब्राह्मण रहै छलाह। द्वितीय इव भास्कर, वेदक विशेषज्ञ ब्राह्मण रहै, चारू वेद के ज्ञान रहै हुनकर। ओहि समय में तुलना की होइ छलनि हेँ? लोक कहै छलखिन धर आकाश में एकटा सूर्य छनि और एकटा धरती पर सेहो सूर्य छनि, तो सूर्य के नाम छनि आत्मदेव। मने हुनकर ज्ञान एतेक रहनि जे सूत जी महाराज कहै छथिन ओ दोसर साक्षात सूर्ये रहथि। ओहि गाम में सब जातक लोक सब रहै छलाह। आत्मदेव जी परम विद्वान, धन संपत्ति के कोनो कमी नहीं, लेकिन 5 घर भीख डेली मंगे छलथि। ब्राह्मण भिक्षाजीवी होइ छलखिन। भिक्षाजीवी एहि दुआरे होइ छलखिन जे जीवन में अभिमान नहीं आबि जाय, तैं हरेक ब्राह्मण के भीख मांगऽ पड़ै छनि। आब परंपरा समेट गेलै तऽ उपनयने दिन भिक्षा तऽ मांगऽ पड़ै छै। यदि अहाँ ब्राह्मण क्षत्रिय बैस छी तऽ अहाँके भीख मांगैए पड़त। भवती भिक्षाम देहि माता, भवती भिक्षाम दे, भीख मांगल जाइ छै महाराज। आत्मदेव जी महाराज के अत्यंत सुंदर एकटा पत्नी छथिन जिनकर नाम छनि धुंधली। नाम सबको बुझल है, कियाकि हिनकर नाम इंटरनेशनल फेमस नाम। एहन सुंदर नाम किनकर है? धुंधली महारानी। तत्प्रिया धुंधली स्मृता। धुंधली महारानी के गुण केहन रहे? तो सुवाक्य स्थापिको नित्यम सुंदरी सुकुलोद्भवा। हमरे एकटा बात है तो दोसर के बात गलत छे। एहन अहाँ जे कहली से बात सही नहीं भेल, हम जे कहलहुँ से मानू आ नहीं मानब तो मुँह कन फोड़ि देब। एहन बाली धुंधली महारानी, जे बात नहीं मानी तकरा उठा के पटक के डार हाथ तोड़ दे, तेहन मजबूत रहे। आब अहाँ कहबै धुंधली एते मजबूत केना? धुंधली भरि दिन खाइते रहै छलै, कियाकि ओ बुझै छलै जे मारि करे के लेल एहिमे इंजन में पेट्रोल देनाइ जरूरी है। तैं प्रायशो बहुजल्पिका, बहुजल्पिका मने हरदम किछु न किछु लुकि लुकि के दैते रहै छलै। अहाँके 24 घंटा जखन तक जागल रहै छलै से ओ खाइते रहै छलै महाराज। लोक वार्ता रता क्रूरा, खाली दुनिया के चर्चा करे वाली। ओहि अंगना में एना भेलै, ओतऽ एना भेलै, अहाँ किया एते टेंशन है? नहीं नहीं, टेंशन नहीं है। एहि तरह हरदम टेंशन। प्रायशो बहुजल्पिका क्रूरा, एक नंबर के दुष्ट। सूराज गृह कृत्य सुकृपणा कलह प्रिया। लेकिन काज करे में सेहो पहलवाने रहे हो। घर में एकोटा नौकर चाकर नहीं रखने रहे, सबटा अपने काज करे। तो क्यों कहलकै जे एतेक 10 मंजिल के मकान अहाँके, परोपट्टा में नाम है, एतेक धन है, तो नौकर किया नहीं राखे? कहलकै नौकर राखब तऽ दरमाहा देबऽ पड़त ओकरा। एतेक कंजूस रहे हो जे एकटा रुपया ककरो नहीं दे। कृपणा, कृपणा मने कंजूस। तैं धर्मशास्त्र कहै छथिन जे कंजूस व्यक्ति के नाम नहीं लेबाक चाही। ककर ककर नाम नहीं लेबाक चाही? कहलखिन आत्मनाम गुरोर नाम नामाति कृपणस्य च श्रेयस कामो न गृहणीयात ज्येष्ठापत्य कलत्रयो। अपन नाम नहीं लेबाक चाही अनेरो। यदि अहाँके केओ पुछलनि तऽ अहाँके कहबाक चाही जे हमर पूज्य पिताश्री हमरा एहि नामसँ कहै छथि, बाबूजी हमर ई नाम रखने छथि। भऽ गेलै दुनू बात। डायरेक्ट अपन नाम नहीं बजबाक चाही। आत्मनाम गुरोर नाम, गुरुजी के नाम नहीं लेबाक चाही। यदि विशेष परिस्थिति छै तो श्री श्री 108 परम आदरणीय परम पूज्य विद्वत वरेण्य फलाना पीठाधीश्वर पुरी पीठाधीश्वर एना कऽ के संकेत कऽ के नाम कहबाक चाही। कंजूस व्यक्ति के नाम नहीं लेबाक चाही। पत्नी के नाम सेहो नहीं लेबाक चाही। जेठ बेटा के नाम सेहो नहीं लेबाक चाही। अपना सब ओहिठमा बुढ़िया के बस एतनी बुझल छै जे हमर पुतोहु हमर बेटा के नाम नहीं लिया है, देखियो हमर बेटा के डायरेक्टे नाम लै छै। लेकिन इहो बुझबाक चाही जे पुतोहो के नाम नहीं लेबाक चाही। मतलब पति अपन पत्नी के नाम डायरेक्ट नहीं ले, केना ले? अलग से नाम रख दियो। जे नाम लऽ के एलखिन नैहर से, तैं अपना सब एहिठमा माँ सब नाम राखि दै छथिन पुतोह के अलग से, ओहि नाम से संबोधन करबाक चाही। यदि पति के नाम नहीं लेबाक चाही तो पत्नियों के नाम नहीं लेबाक चाही। यदि लेबै तो लक्ष्मी जी रुष्ट भऽ जेतै। लक्ष्मी जी प्रसन्न नहि होइ छथिन। और जेठ बेटा के नाम सेहो नहि लेबाक चाही। यदि अहाँ चाहै छी जे लक्ष्मी संपन्न होय, एतेक नियम करबाक चाही। तऽ धुंधली के तैं लोग भोरे भोर नाम नहीं लैए। लोग क्या नाम ले धुंधली के? कियाकि धुंधली तऽ अत्यंत कंजूस, कहियो दान कर्म करे वाली नहीं। लेकिन एकटा बात रहे महाराज जी, जे एतेक कलह कारणी भेला के बादो, कलह करे वाली भऽ के दुष्ट भेला के बादो, आइ तक दुनू बर कनिया में झगड़ा नहीं भेलै कहियो। एवं निवसतो प्रेमणा दंपत्यो रममाणयो। दुनिया से झगड़ा होय लेकिन अपना दुनू गोटे में बड सलाह, बड प्रेम। प्रेम चिरकाल तक यदि अहाँ प्रेम राखऽ चाहै छी तो ककरो एक गोटे के सरेंडर करऽ पड़त, एक गोटे के कम से कम झुकऽ पड़त। झुक जाइयो तनिक रघुवर लली मेरी छोटी सी, किनको न किनको तो झुकऽ पड़त। तो पंडिये जी अपन झुकि गेलथि, मैडम जी के कहलखिन अहाँ जे करबै सएह हेतै, अहीं हमर मालिक छी, अहीं जीवन का आधार छी, अहीं प्राण छी, अहाँ जे करिए बस। ओ जे कहथिन एना एना केलहुँ, एक नंबर, एक नंबर, खूब बढ़िया। तो जे बर चाहे छै जे बढ़िया जकाँ घर चलाए, सरेंडर कऽ लिअ, कहियो धुना जाए। तै किया झगड़ा हेतनि हुनका? कहियो झगड़ा नहीं। लेकिन आधा उम्र बीत गेलनि, संतान के मुँह नहीं देखलखिन। आधा उम्र जखन बितलनि तखन संतान प्राप्ति करे के लेल अनेक धर्म कर्म केलनि, लेकिन संतान के मुँह नहीं देखलखिन। न पुत्रो ना पिवा पुत्री ततश्चिंतातुरो वृषम। ने बेटा भेलनि ने बेटी भेलनि। आत्मदेव जी महाराज के बड़ा कष्ट भेलनि। आत्मदेव जी महाराज दुखी भऽ के घर के त्याग कऽ के जंगल चलि गेला। जंगल गेला, एकटा इनार देखलखिन, ओतऽ बैस के पानि पीलै। 2 घड़ी जखन बैसला कनैत रहथि, एहन जीवन लऽ के की करब, धिग जीवितम प्रजाहीनम। जे घर में बच्चा नहीं ओ घर के धिक्कार, जे वंश में बच्चा नहीं ओ वंश के धिक्कार। एहि तरह अपन विलाप करैत रहे कि अचानक एकटा सन्यासी महात्मा ओहि बाटे जाइत रहथिन। ओ ब्राह्मण देवता के देखलखिन, आँखि से नोर बहैत देख के दया लगल, आबि गेलखिन लग में और पुछलखिन ओ ब्राह्मण देवता से, कथम रोदसी विप्रत्वम काते चिंता बलीयसी। हे ब्राह्मण देवता, अहाँ किया चिंतित छी, किया कहि रहल छी, हमरा कहू अहाँ। ओ ब्राह्मण महात्मा के चरण पकड़ के कहलखिन, सरकार कतेक दुख अहाँ कहू, पूर्व जन्मक पाप के कारण हमरा जीवन में बड कष्ट है। हम एहन पापी छी जखन तक संतानक मुंह नहीं देखलिए। हम जखन पितर के तर्पण करे ले जाइ छी तो पितर के आँखि से जे नोर खसै छनि से हमर हाथ में ओ गर्म गर्म जल भरि जाइ। कियाकि जखन व्यक्ति दुख में कानै छै ने तो आँखिक नोर गर्म भऽ जाइ छै। सुख में जे व्यक्ति के नेत्र से अश्रु बहै छै ओ ठंडा होइ छै। हम जे गाछ रोपै छी ओहिमे फल नहि लगै छै। हम जे बाजार से सब्जी कीन कऽ अनै छी ओ सड़ि जाइ छै। हमर दुखक पारावार नहि। सोचलहुँ कि जे गाय महींस पोसि लै छी, ओकरो जे बच्चा सबके देखबै तऽ जीवन कटि जायत। एकटा गाय खरीद कऽ अनलहुँ गाम पर मे, ओहो बाँझ भऽ गेलै। हे महात्मा जी, अहाँ तऽ त्रिकालदर्शी छी, अहाँ तऽ विद्वान छी, अहाँ कहू जे हमरा संतान किया नहि भऽ रहल है। ओ सन्यासी महात्मा ब्राह्मण देवता के ललाट दिस तकलखिन। रेखा 3 ठाम होइ छै, हाथ में, मस्तिष्क में, माथा में और चरण में, 3 ठाम रेखा होइ छै। और तीनू रेखा के अनुसारे भविष्यवाणी कयल जाइ छै, ओकर फल फलाफल देखल जाइ छै। सामुद्रिक रहस्यम में तीनू अंग के वर्णन कयल गेलै है। और शरीर में जे चिन्ह होइ छै ओहि चिन्हों के अनुसारे व्यक्ति के फल होइ छै। दांत केहन, नाक केहन, आँखि केहन, केश केहन, ललाट केहन, शरीर में तिल कतऽ छै, तिल कोन भाग में छै, एहि तरहे ओकर जे छै से वर्णन कयल जाइ छै भविष्यवाणी। ऊपर दांत कतेक छै, नीचा दांत कतेक छै, दांतक संख्या, एहि के अनुसारे ओकर जे चरण में जे उंगली छै, पैर में उंगली केहन छै, शरीर में जे रोम छै, रोइया छै, ओ रोइया केहन छै, ताहि के अनुसारे ओकर वर्णन कयल जाइ छै फलाफल। आइए सामुद्रिक रहस्य में रही हिरलोके ह्रीम लोक, ह्रीम लो में कारुणिक देलखिन जकरा छाती में जे केस होइ छै ओ दयालु होइ छै, करुणावान होइ छै। छाती में अगर केस नहि तो व्यक्ति के दया नहीं होइ छै। आब तऽ नया ट्रेड चललै है, एक दिन से सफा चट कऽ दियौ। एहि तरह देलखिन। पीठ में जकरा केस होइ छै ओ बेसियो ब्याह कऽ सकैए, ई सब वर्णन देलखिन। खैर चलू, एहि सब पर विशेष वर्णन केला से फेर लोग फैसियो जाइए, कियाकि ततेक लोग तखन कनि हाथ देखू तऽ पैर देखू की बिंदु। तखन कथा कम करू ओ सब बेसी देखू। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ओ ब्राह्मण देवता देखलखिन, ब्राह्मण कहलखिन, सन्यासी महात्मा कहलखिन, हे ब्राह्मण, अज्ञानता के त्याग करू, विवेक का आश्रय लिया, चलू हमरा संगे महात्मा बनि जाउ और ई प्रजा के ई जे मोन जे अहाँके माया में तकरा त्याग कऽ लिअ। ई संसार से ककरो सुख नहीं भेटले हैं। रे मुंचादि कुटुम्बासाम संन्यासे सर्वथा सुखम, ए जगत का आशा का त्याग करू। शृणु विप्रमया ते द्य प्रारब्धम तब विलोकितम। आंख हम ई ललाट देखलहुं, एक जन्म के कहिए 7 जन्म तक अहाँके संतान के भाग नहीं है, योग नहीं है। तैं कर विचार हटो। आब तो आत्मदेव और काना लगले, आयल रही मरे ले, जे एहि बेर जे मरि जायब तऽ अगिला बेर हैत बेटा। आब तो 7 जन्म गारंटी एके बेर लऽ लेलखिन, कए बेर मरब तखन जाके 7 बेर पुरते। आत्मदेव काना लगले, चरण पकड़ कहलखिन, सरकार कोनो तरह हमरा बच्चा दऽ दिअ, किछु एहन जतन कऽ दिअ जे हमरा बच्चा भऽ जाय। महात्मा जी कहलखिन, देखियौ विधाता भगवान के ब्रह्मा जी के नियम के तोड़े के प्रयास नहीं करू। चित्रकेतु नियम के तोड़े लए गेलखिन तऽ बाद में विपैत में पड़ि गेला। राजा सगर के 60,000 बेटा भेलनि, विपैत में पड़ि गेलै। ब्रह्मा जी से मंगने रहथिन ने, तैं एहि चक्कर में नहीं पड़ू। लेकिन आत्मदेव जी तो महाराज छोड़े ले तैयार नहीं। कहलखिन, सरकार सन्यासी में कतऽ सुख छै से हमरा कहू तऽ, सन्यास में अहाँ जे कहै छी बाबाजी के बड सुख छै, कतऽ बाबाजी के सुख छै? सबसँ पैघ सुख छै गृहस्थ जीवन में। गृहस्थ सरसो लोके पुत्र पौत्र समन्वित। गृहस्थ जीवन में कतेक सुख छै, जखन बेटा होइ छै आहा ओकर आनंद, बेटा के बेटा और आनंद, उपनयन देखू, मुड़न देखू, ब्याह देखू, रंग बिरंग के आनंद देखू। बाबाजी सब की छै, कतौ सुति रहल, कतौ किछु भेट गेल, कहियो खूब बढ़िया भेट गेल, कहियो किछु नहि भेटल। बाबाजी के जीवन बढ़िया नहीं। महात्मा जी बड़ बुझलखिन, लेकिन प्रभाव नहि। महात्मा जी एकटा झोरी से फल निकालि के देलखिन और कहलखिन, हे आत्मदेव, यदि हमरा दुराग्रह करै छी तऽ एकटा बात सुनू, ई फल अहाँके हम दऽ रहल छी, ई अहाँ अपना कनिया के, अपना पत्नी के दऽ देबनि, हुनका कहबनि नियम करै लए। हाँ सरकार, कहियो की नियम करऽ पड़तै? तऽ सत्यम शौचम दया दानम एक भक्तम तु भोजनम। यदि अहाँके पत्नी ई नियम करैत, कहियो झूठ नहीं बाजैत, सत्य भाषण करैत, पवित्रता से रहैत। पवित्रता की भेलै? प्रातः काल उठू, सबटा नियम से शौच करे ले जाओ, नियम से दतमनि करू, नियम से स्नान करू, नियम से भगवान सूर्य के अर्घ दियौन, जप करू, भगवान के पूजा करू, जे इष्ट छै ताहिके बाद भोजन करू। कियाकि शास्त्र में देलखिन है, स्नाई मलम भुगते, जे बिना स्नान के नहीं भोजन करै छै ओ विष्ठा भोजन करै छै। अजपी पी सोणितम, जे बिना जप के नहीं भोजन कऽ लै छै, माने 10 बेर करू सीताराम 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 10 बेर, एहन व्यक्ति पीब और खून पीबे के जे फल होइ छै से भेटै छै हुनका। शौचाचार भेलै, बाथरूम गेलहुँ तऽ पैर धोब, कुल्ला करब, आचमन करब, भोजन करै लए बैसब चरण धोब, आचमन करब, बादोमे आचमन करब। ई सब पवित्रता के निर्वाह व्यक्ति के करऽ पड़ै छै। कतहु चलि गेलहुँ तऽ फेर अपना घरमे आयब तऽ ई नहि डायरेक्ट घरमे जाके सुति रहब, चलि जायब, कनि चरण धो लेब, कियाकि वातावरण सबठाम के सब तरहक रहै छै। तऽ बिना पैर धोने घर में प्रवेश करै छै तऽ लक्ष्मी जी के बड़ा कष्ट होइ छै, घर घर से लक्ष्मी जी निकलि जाइ छथिन। आब ई सिस्टम पाहुन अतिथि के नहि करऽ लगबै कि पाहुन जेला हमरा घर में से बिना पैर धोने घुसि गेला। आब एकला में वक्र दृष्टि से ओकरा दिस नहीं ताकऽ लगबै भाई। ई अपना पर में फॉर्मूला अपने बे। पाहुन एलखिन, अतिथि एलखिन, हुनका चरण में तो साक्षात तीर्थ छथिन, हुनकर चरण रज अहाँके घर में आबि गेल तऽ पवित्र भऽ गेल। ई फॉर्मूला अपना पर। तऽ कहबनि पवित्रता से रहै लए, ककरो से झगड़ा नहीं करै लए, रोज दान करै लए, और एक बेर कहबनि भोजन करै लए। महात्मा जी बुझैत रहथिन, एक बेर भोजन कहबनि करै लए। गर्भिणी नारी प्रत्येक दिन एक बेर अगर भोजन करै छथि तो हुनकर पुत्र बहुत सुंदर और निर्मल संतान के जन्म। ई नहि जे मोन भेल रस्ता पेरा गोलगप्पा जा रहल छै, कनि मंगाउ तऽ फलां चीज खैतहुँ, पिज्जा के ऑर्डर दऽ देलियै, बर्गर के ऑर्डर दऽ देलियै, जै मोन भेल से खा लेलहुँ, तो फिर संतान अहाँके सुंदर नहीं हैत। सुंदर मने मुंह कान से नहीं, हृदय से विद्वान नहीं है। आत्मदेव जी महाराज आबि गेलै, आबि कऽ अपना पत्नी के देलखिन, कहलखिन ई खा लेबै ने तऽ अहाँके बच्चा हैत। कहलखिन ठीक छै। आत्मदेव जी महाराज चलि गेलथि कतहु। आब ओ धुंधली महारानी एकटा सखी एलै भेंट करै लए, सखी बहिनपा, तकरा लगमे बैस कऽ लगलै कान। सखी कहलकै बहिन कनी किया छै, की बात? की कहू, हमर बर बकलेल भऽ गेला, ठका गेलहुँ हम जे ब्याह केलहुँ, एहन मूर्ख बर हमरा भेट गेल, जते जे भेटै छनि से ठकि लै छनि हमर बरके। आ एकटा बाबाजी भेट गेलनि कतौ, कहलकनि ई फल खुआ देबै कनियाके बच्चा हेतै, ओ ढेर रास धान लैए लेने हेतै। आइ तक सुनलियै बहिन जे फल खेलासँ बच्चा होइ छै कतौ? और यदि फल खेलासँ बच्चा होइ छै तऽ फल भक्षेण गर्भ स्याद, फल खेलासँ हमर पेट नमहर भऽ जायत, गर्भे नोदर वृद्धिता, दिने दिने पेट बढ़ल जायत, स्वल्प भक्षम, तखन हमरा खायल नहि हैत, भोजने नहि कयल हैत, स्वल्प भक्षम ततो कार्यम, ओतबी नहि ततो शक्तिर गृह कार्यम कथम भवेत, घरक काज के कऽ देत। हे बहिन, यदि गाम में डकैत सब आबि जेतै, डकैत सब यदि आक्रमण करतै तऽ सब भागि जेतै, जकर पेट नमहर ओकरा नहि भागल हेतै, हमही टा पकड़ायब, हमही मारल जायब। यदि कहीं गाँव में आगि लागि जेतै तऽ लोग दौड़ दौड़ के भागि जेतै, भूकंप एतै तऽ भागि जेतै, और हम घर में रहि जायब, हमरे देह पर घर खसि पड़त, कियाकि हमर पेट नमहर रहत। हे सखी, यदि कहीं दुर्भाग्यवश सुखदेव जी महाराज जकाँ हमर बच्चा पेट में 12 वर्ष तक रहि गेल तऽ हम तऽ मरले छी। सुखदेव जी माँ के कोख में 12 वर्ष तक रहि गेल रहथिन, 12 वर्ष के बाद जन्म भेल रहे। सुखवन निवशेद गर्भस्थम कुक्षे कथमुत्सृजेत। आइ हम बुझि गेलियै एहि दुनिया में दुए टा के सुख छै। धुंधली कहै छै या तऽ विधवा के सुख छै या तऽ बाँझ के सुख छै। हम तऽ सुकुमारि छी, सुकुमारी कथम सहेत, हमरा ई कष्ट केना उठेल है। ओ सखी जे रहथिन हुनको दिमाग खराब भऽ गेलै। ओ सोचलक एकरा किछु कहबै तऽ मारे कऽ लेत हमरा, दोसर दिन बैसैयो नहि देत। ओ कहलकै तखन बहिन जे फुराइन से करत, हम जाइ छियै। ओ बहिन चलि गेल अहाँके। ताबेमे गाम वाली बहिन एलै, ओकरा पता चललै गामेमे एकटा बहिन रहथिन। ओ कहलखिन बहिन तू बिल्कुल चिंता नहीं कर। कहलकै तऽ की करी से कह हमरा। कहलकै कोनो बात नहीं, हमरा पेट में बच्चा है, बच्चा तोरा दऽ देबो, हमर बड़ के तू रुपैआ दऽ दिहे, एते दिन तू नाटक कर जे हमरा हम खा लेलहुँ, हमर पेट में बच्चा है, कनी कनी कपड़ा बान्हि ले, कनी मोटगर कऽ दिहे पेट के, पेट पर में 2-4 टा गमछा दऽ दिहे, कहियो घेरवा दऽ दिहे, साड़ी एकटा नमहर साड़ी के बान्हि कऽ पेट पर बान्हि लिअ। जे पंडीजी बुझि जथिन हमर पत्नी गर्भवती छथि। पंडीजी आबि कऽ पुछलखिन जे की खेलहुँ? हाँ एकदम, don't worry, खेलहुँ। और हम कहि देबै जे हमर बच्चा मरि गेल। और यदि तोरा मन में विश्वास नहीं छौ, एकटा काज करी, फल गाय के खुआ दही, यदि फल खेला से बच्चा हेतै तऽ गायो के बच्चा हेतै। आगू से सतर्क रहब, एहि बेर कनि एक बेर ट्राई कयल जाय। ओ गाय के बच्चा, ओ गाय के खुआ देलखिन तऽ गायो भऽ गेलखिन गर्भवती। समय अयला पर में जे छै से धुंधली के बहिन बच्चा आनि कऽ दऽ देलखिन। राताराती हल्ला भेलै खूब, महाराज नाच गान भेलै, बधैया भेलै, जन्म के पार्टी देल गेलै। आत्मदेव जी के खुशी के ठिकाना नहीं। लेकिन धुंधली महारानी के मोन लटकल। पुछलखिन श्रीमती जी अहाँके मोन किया लटकल है? कहलखिन की कहू हे स्वामी, भर्तुरग्रे ब्रवीद वाक्यम स्तन्यम नास्ति कुचे मम अन्यस्तन्येन निर्दुग्धा कथम पुष्णामि बालकम। हे स्वामी, देखियो केहन दुर्भाग्य छै, हमरा एतेक दिनका बाद बच्चा भेल, लेकिन हमरा छाती में दूध नहीं भऽ रहल है। और हम नहीं चाहे छी जे अपन बच्चा के हम दूध कोनो जानवर तानवर वाला दूध नहीं पियाब। हम अपन बच्चा के गाय महिंसक दूध नहीं देबै हम, कहीं हमर बच्चा जानवरे सनक भऽ जाते, हम ई काज नहीं करब। तऽ पंडीजी तऽ अपन एवं कर्म सुसंसक्त, तऽ तखन की आदेश अहाँके? तऽ कहलखिन स्वामी, हमर विचार है जे हमर बहिन के बच्चा भेल रहे से मरि गेलै, ओकरे आनि लै छी। तऽ बहिन अपन पोसि देल। ठीक, एक नंबर, अहाँ जे करबै सएह बढ़िया, अहाँके आज्ञा सिरोधार्य। बस तुरंत बहिन के बजा कऽ, अब जे स्त्री, स्त्री ममतामयी जरूर होइ छथिन, लेकिन स्त्री के तऽ भिन्न भिन्न स्वरूप होइ छनि, पुरुषो के भिन्न भिन्न स्वरूप सबके। तुलसी यही संसार में भांति भांति के लोग, बिंदु जी कहते रहथिन भोरे भोर 5 बजे, एहि संसार में भांति भांति के लोग, अनेक तरह के लोग। तो जे स्त्री धन के लोभ में अपन बेटा बेच सकैए, ओकर केहन स्वभाव हेतै, और ओकर जे दूध पीते तकर केहन स्वभाव हेतै, अहाँ सोचियो। धुंधली महारानी अपन बच्चा के नाम धुंधकारी रखलथि। कहलखिन हमर नाम से मैचिंग मैचिंग हेबाक चाही, अहाँके नाम से नहि। नाम मात्रा प्रतिष्ठिता, धर्मशास्त्र कहै छथिन बच्चा के नाम रखबाक चाही पिता के, बाबा के, घर में कक्का के, घरक गार्जियन जे पुरुष होइ छथिन ओ नामकरण संस्कार करैत बच्चा के। ई टीवी सीरियल में देखलहुं, कतौ सुनि गेलहुं से बच्चा के नाम राखि देलियै। स्त्री के नाम राखे के अधिकार नहीं देलखिन धर्मशास्त्र में। अहाँके मोन होइया तऽ कन्हैया जी, गोपाल जी, गोविंद जी, जे कहबाक से कहियौ, लेकिन नाम जे राखल जेतै वास्तविक में से पुरुष के उनका रखबाक चाही। घरक गार्जियन पुरखे बढ़िया होइ छै। भले ई चीज अहाँके खराब लागे, लेकिन धर्मशास्त्र के में देवी भागवत में स्वयं भगवान कहै छथिन जे घरक गार्जियन पुरुषे बढ़िया। अरे स्त्री तऽ ममतामयी छथिन, स्त्री के यदि गार्जियन बना देतनि तऽ हुनका कतेक खटऽ पड़तै। एक तऽ हुनका परिवारे चलबऽ पड़ै छनि और सबटा जे वएह काज करथिन तऽ हुनका कतेक कष्ट हेतनि। तें गार्जियन घरमे पुरुष बनायल जाइ छै। कनिए दिनका बाद 3 महीना जखन आगू भेलै बच्चाके जन्मके बाद, गौ माताके सेहो बच्चा भेलनि। सर्वांग सुंदरम दिव्यम निर्मलम कनक प्रभम। ओ गायके बच्चा मनुष्य के आकार के जन्म लेलकै, मनुख जकाँ ओकर रूप रंग रहे और दिव्य कांति सोना सनक। आब तऽ महाराज दौड़ा लागल लोक सब देखे ले जे गाय के मनुख वाला बच्चा भेलै। पंडित जी के तऽ महाराज खुशी के ठिकाना नहीं। देखियो एते दिन एकोटा नहीं रहे, आ भगवान देलथि तऽ दू दू टा देलथि। ओ और खूब बधैया मनेलथि। और बच्चा के कान रहे गाय सन, एकटा जे कान रहे से शुद्ध गाय जकाँ रहे, जेना गाय के कान होइ छै। तऽ गो इव कर्णम, तैं हिनकर नाम गोकर्ण राखल गेलै। बोले प्रेम से गोकर्ण जी महाराज की जय हो। कियत कालेन तौ जातो तरुणौ तनया बुभो गोकर्ण पंडितो ज्ञानी धुंधकारी महाखलः। कनिए दिन का बाद दुनू बच्चा अब बाबूजी लगमे पिताजी शिक्षा देबऽ लगलखिन, तो धुंधकारी के असर नहीं पड़लै। धुंधकारी अपन माय के दुलरुआ बनि के माय जे जे सिखबै छै से से बच्चा में माय वाला संस्कार होइ छै। अहाँके 90% संस्कार बच्चा के माँ वाला संस्कार होइ छै, 10% संस्कार पिता वाला, धर्मशास्त्र कहै छै। आब महाराज धुंधकारी आतंकवादी भऽ गेलै, एक नंबर के दुष्ट भऽ गेलै, नशा करे वाला, बूढ़ पुरान के कष्ट दे वाला। बूढ़ पुरान जे कहे बौआ कनी रास्ता टपा दिया, आओ मैया हाथ पकड़ू हाथ पकड़ू, ल जाके गेल इनार लग में धकेल देलक। बाबा मंदिर पर जेबै? हाँ चल कनिया, लाओ लाठी पकड़ू। लऽ के गेल पोखरि लग में अपन धकेल देलक, बुढ़बा जो खस खसा। कियो कहे बौआ कनी हमर बच्चा के पकड़ब कनी, अगर हम कनी भोजन बनबै छी, लाओ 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 चाची हम अहाँके बच्चा खिला दै छी। आ जाकी देखलकै काकी घर गेलै तऽ चुपचाप जाके इनार में बच्चा के फेंक दे। मांसाहार सेवन करऽ लगलनि, मद्य मांस माछ मछली सब चीज खाए लगलनि। ओतबी नहि, चोरि करऽ लगलनि। चौरह सर्वजन द्वेषी परवेशम प्रदीपक। एतऽ तक कि मुर्दा के जे लोक लऽ के जाइ छै तऽ जे व्यक्ति ओहि कला में जे खाइत रहल, पीबैत रहल, भोग करैत रहल, सेहो ने लोक बान्हि देलक। बाबा के बड नीक लगै छलनि, दऽ दहुन बाबे संगे बान्हि दहुन। कईक प्रदेश में एहन नियम छै जे हुनकर जे कोनो भोग सामग्री रहतनि से अर्थिये पर बान्हि देल जाइ छै। तऽ धुंधकारी एहन पतित रहे जे मुर्दो के हाथक छूल ओ खा लै छलै, एहन ओ विचित्र है महाराज। हिंसक शस्त्रधारी च, हरदम अस्त्र शस्त्र रखने, हिंसा करे वाला, हरदम कुकुर सबके डोरी पकड़ने, हरदम चांडाल सबके संगे रहे वाला। ओतबी नहीं, बाद में तो ओकरा बेसिया सबके संगे प्रेम भऽ गेलै। ओहि नगर में बेसिया रहे, वो 5टा स्त्री से प्रेम भऽ गेलै, पांचों के घर आनि लेलक, पांचों स्त्रगण। तेन बेस्या कुसंगेन पित्र्यम वित्तम तुनासितम। और बेसिया तऽ ऑर्डर करै छै महाराज, बेसिया तऽ धने के यार, जतेक लुटेबै ततेक वहां के लूटि ले। तऽ माता पिता के संपत्ति लुटबऽ लगलखिन। माता पिता विरोध केलखिन तऽ एकदा पितरो ताड्य पात्राणि स्वयमाहरत। जाके मना केलखिन तऽ my और बाप दुनू के लाठी लग के मारऽ लगलखिन। ओ माता पिता के मारऽ लगलखिन, बहुत मारलखिन। घर के जतेक धन संपत्ति रहे तकरा जाके बेच के बेसिया पर लुटा देलखिन। पिताजी के बड़ा कष्ट भेलनि और पिताजी सोचै छथि, कानऽ लगलखिन जे एहिसँ बढ़िया जकर my बाँझे रहिते तऽ बढ़िया। कुपुत्रो दुखदायक, कुपुत्र से दुखी टा भेटै छै। आब हम की करिए, कतऽ जाउ, ककरा जाके कहिए? महात्मा जी ठीके हमरा कहैत रहे, लेकिन महात्मा जी के बात नहीं मानलहुँ। एहि तरह जखन कानऽ लगलखिन तऽ महाज्ञानी गोकर्ण जी महाराज, जे गाय के पेट से जन्म लेते सामान्य व्यक्ति भऽ सके की? आइ तक सुनलिए संसार में गाय के पेट से मनुखक बच्चा भेलै हैं? ई स्वयं भगवाने छथिन जे गोकर्ण बनि के एलखिन उद्धार करे ले आत्मदेव जी के। गोकर्ण जी महाराज कहलखिन, पिताजी असारह खलु संसारे दुख रूपी विमोहक, सुतः कस्य धनम कस्य स्नेहवान ज्वलते निसम। हे पिताजी, एहि संसार में किछु नहीं छै। अहाँ जे देख रहल छियै ने सब नाटक छी। अहाँके बड़ा सुंदर लागि रहल है, लेकिन एक दिन उजड़ जेतै। अखन अहाँके बड़ा सुंदर लागि, लेकिन ई परमानेंट रहतै? ई परमानेंट रहतै महाराज? ई चमड़ा देख रहल छी, परमानेंट रहतै? ई परमानेंट रहतै? एहि जगत में क्यों परमानेंट नहीं छै? जगत में कोई न परमानेंट, चाहे लगा लो ओके साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट। हे पिताजी, न चेन्द्रस्य सुखम किंचिन न सुख चक्रवर्ती न, सुखमस्ति विरक्तस्य मुनेरेकांत जीविन। सामने पे मॉनिटर में दियो बराबर अयो सुनो। हे पिताजी, ने इंद्र के सुख है, ने राजा के सुख है, ने मंत्री के सुख है, ने धनवान के सुख है, ने संसार में ककरो सुख नहीं छे महाराज। ककरा सुख छे? कहलखिन सुखमस्ति विरक्तस्य, जे एकांत में बैस के संसारक आशा के त्याग क के आशा एक राम जी से दूजी आशा छोड़ दे। आदि ककरो से आशा करबे ने तहां लिख लिया दुख है बेटा कर। पति का आशा करबे दुख है, बेटा का आशा करबे दुख है। मने संसार में यदि अहाँके इच्छा है जे ई हमरा एक गिलास पानि दे तऽ अहाँके दुख हैत। केना दुख हैत? आइ तऽ दऽ देलक, काल्हि फेर कहऽ पड़त, परसू फेर कहऽ पड़त, आ चारिम दिन यदि नहि देलक तऽ आओर बेसी कष्ट है। तैं स्वावलंबी बनबाक चाही व्यक्ति के। दोसर के भरोसे पर यदि अहाँ जीबै तऽ अहाँके कष्ट हेबे टा करत। आशा भगवान से करू, भरोसा भगवान से करू। भगवान हमरा देह में समांग दिया, हमरा ककरो आशा नहीं हुए। हे पिताजी, एहि संसार में ककरो केओ बेटा छै, ने ककरो केओ धन छै, ने ककरो केओ पति पत्नी छै। ई संसार माया के छियै। मुंचा ज्ञानम प्रजारूपम मोहतो नरके गति। अहाँ ज्ञान प्राप्त करू। नहि तऽ नरकमे जाय पड़त। जंगल चलि जाउ पिताजी। कहलखिन बेटा हमर आँखि खोलि देलक, आइ तक एहन ज्ञान हमरा नहि भेटल रहै। हे बेटा देखियौ, वेद के वेदज्ञ ब्राह्मण कहै छथिन हम महामूर्ख भऽ गेलहुँ, मोह माया में फंसि के हमर ज्ञान लुप्त भऽ गेल। हे गोकर्ण जी, हमरा ई कहू जे जंगल में जाके हमरा की करबाक चाही? तो दूटा श्लोक में उपदेश केलखिन। देहे स्थिमांस रुधिरे विमतिम त्यजत्वम जाया सुतादिषु सदा ममतां विमुञ्च पश्यानि सं जगदिदं क्षणभङ्गनिष्ठं वैराग्य राग रसिको भव भक्तिनिष्ठ। हे पिताजी, ई जे शरीर छै ने, एहि संसार में संबंध केना होइ छै से हमरा कहू। शरीरे से ने, जै देह है तै संबंध है। ई माँ छियै, ई पिताजी छियै, ई कक्का, ई काकी, ई पत्नी, ई बच्चा, ई दुश्मन। शरीर नहीं तो क्यों नहीं? तो देहे स्थिमान रुद्रे विमतिम त्यजत्वम। ई शरीर बनलै केना? एहि शरीर के निर्माण केना केलखिन भगवान? तो जेना घर बनबै काल में गड्ढा खुनि के लोहा के बीम देल जाइ छै, लोहा के बीम के देखबै तार लग के कसल जाइ छै, तहिना भगवानो हड्डी के बीम बना के नाड़ी लग के कस देलखिन और ओहिमे बॉल सीमेंट जकाँ मांस और खून के मसाला ढालि देलखिन आ ऊपर से महाराज टाइल्स लगा के प्लास्टर कऽ देलखिन। प्लास्टर कऽ देलखिन केना? कहलखिन ऊपर से चमड़ा लगा के। याद छी अहाँके रुपैआ है तऽ अहाँ लाल कलर के घर बनेलहुँ, लाल रंग पेंटिंग, लाल रंग टाइल्स, केओ पियर रंगक टाइल्स, केओ हरियर रंगक टाइल्स। जेहन जेहन जकर कर्म तेहन तेहन चमड़ा लोक के भेटल छै। ककरो कारी, ककरो गोर, ककरो पियर, ककरो हरियर, सबके अलग अलग छै महाराज। दुनिया एक रति यदि उधड़ जेतै पर से, तऽ यदि टाइल्स एक रति पर से हटि जायत तऽ केहन लागत? देखियौ कनि भीतर, एहि पर गुमान है हमरा अहाँके, लेकिन अगर एक रति एतऽ से हटि जाओ तऽ लोक कहै छै, नहि देखल हेतौ, बाप नहि देखल। एहि शरीर के मांस से व्यक्ति के एते प्रेम छै जे दिन राति हम हाथ जोंक जकाँ एहिमे लागल रहै छै। एवं कर्म सुसंसक्त, एहि शरीर के मांस के लोथरा पर व्यक्ति के एतेक माया छै जे व्यक्ति सबटा धर्म कर्म छोड़ि के एहि पर में लोग दिन राति रमण करैत रहे। हे पिताजी, एहि शरीर में जखन रोग भऽ जाइ छै, बुखार पकड़ि लेलक तऽ हाथो नहि उठायल हैत, चलल नहि हैत। यदि शरीर में रोग भऽ जाइ छै तऽ लोक खायल नहि होइ छै, अपने से बाथरूम नहि जा सकै छै। तऽ यदि ई शरीर पर अपन अधिकार नहि है, जै अधिकार नहि है तै हाथ अपना से नहि उठल, दोसर उठेलक, घर नहि गेल भेल, दोसर उठा के लऽ गेल। एकर मतलब शरीरो पर में हमर अहाँके अधिकार, ई शरीरो हमर नहि छी, भाड़ा पर भेटल है, हमर नहि छी। तऽ यदि शरीर अपन नहि, जे दवाइ खेबाक हैत, एक रत्ती के गोटी होइ छै तऽ दोसर आबि कऽ केओ खुआ देत तखन जाके खायल हैत। तऽ इएह शरीर से बेटा, इएह शरीर से बेटी, इएह शरीर से पत्नी, इएह शरीर से माय बाप, तऽ शरीर जखन अपन नहि तऽ संबंध कते काल? हे पिताजी, एहि दुनिया के अहाँ सपना बुझू। राधे ऑफ कऽ दियौ, हवा पकड़े। एहि शरीर के अहाँ माया बुझियौ, ई शरीर ककरो नहि छी। एहि जगत के क्षणभंगुर बुझि के जे भगवान के भक्त छथि हुनका से दोस्ती कऽ लिअ, भगवत भक्ति में लागि जाओ, तखने टा उद्धार हैत। नहीं तऽ बुझियौ कतेक माया छै जे लोक के घेरने छै सबके। हम सब ओहिमे हम बेसी या नहि बुझबै, हम प्रवचन दऽ रहल छी तऽ बड़ नीक लोक छी और अहाँ सब सुनि रहल छी तऽ गड़बड़ लोक छी तैं सुना रहल छी, ई मोन मे नहि सोचबै अहाँ, ई हम अपनो आपके कहि रहल छी। दोसर उपदेश केलखिन, धर्मम भजस्वत्तम त्यजलोक धर्मान। हे पिताजी, संसार में मैं ई कहत, बाप ई कहत, बेटा ई कहत, दियाद ई कहत, दुनिया के लोग ई कहत, एहि विचारधारा के छोड़ि दियौ, अब परम धर्म के आश्रय लऽ लिअ। कियाकि होइ छै, नीक काज करऽ लगबै ने तऽ 32टा लोक मना करे वाला होइ छै, ई कह के की हेतऽ, बढ़िया बात नहीं, समय अनुकूल नहीं छै, अखन फलना टाइम में जे करितहुँ तऽ नीक छलै, ई टाइम गड़बड़ भेल। तऽ नीक काजमे अहाँके 32 तरहक लोग मना करे लगै छै। तऽ सभक बात के छोड़ि कऽ आत्मा अहाँके जे कहि रहल है, गुरु जे कहि रहल छै, शास्त्र जे कहि रहल छै, ओकरा मानि कऽ और परम धर्म का आश्रय लेबाक चाही। सेवस्व साधु पुरुषान जहि काम तृष्णाम, साधु पुरुष महात्मा सज्जन भगत के सेवा करबाक चाही। अनयस्य दोष चिंतन गुणवास मुक्त्वा, और सबसे पैघ बात जे दोसर में अवगुण देखने व्यक्ति के छोड़ देबाक चाही। यदि अहाँ चाहे छी जे भगवान हमरा पर प्रसन्न होय तो दोसर में अवगुण देखने छोड़ दियौ। एक बेर प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। कनी आगू से पाछू तक बढ़िया जगह कहियो जोर से। अहाँ सबके कोनो बात, अहूँ सब कहियो सब गोटे मिल के राधे राधे। तऽ कहलखिन महाराज दोसर में अवगुण देखनाइ छोड़ दियौ। सेवा कथा रस महो नितराम पिबत्वम, नित्य भगवान के भक्त के सेवा करू, भगवान कथा के आश्रय लऽ लिअ, अहाँके कल्याण भऽ जायत। आत्मदेव जी महाराज जंगल चलि गेलथि। ओहि काल में हुनकर 60 वर्ष के अवस्था भऽ गेल रहनि। एवं षष्ठी वर्ष, 60 वर्ष के अवस्था भऽ गेल रहनि। आत्मदेव जी महाराज गोकर्ण जी के वचनामृत के पालन करैत जंगल के यात्रा केलथि और प्रत्येक दिन श्रीमद् भागवत महापुराण के दसम स्कंध के पाठ क के परम पद के प्राप्ति क गेला। इमर धुंधली महारानी के एक दिन और ढंग से महाराज पीट दिल के धुंधकारी। आए धुंधकारी के लाठी के चोट से धुंधली के बड़ कष्ट भेलै। धुंधली खूब कानल। धुंधली ककरो नहीं कहल गेलै। आत्मदेव जी तो ककरो कहिए लो गेलखिन, कियाकि आत्मदेव जी के तो कम गलती रहे, लेकिन धुंधली सोचे ए बेटा का आतंकवादी वादी बनेनहार हम ही। तो महाराज ई रिसर्च तो हमरे पर मन करते, हम ही एकरा तो निर्माण के लिए एकरा पापी बनेनहार के हम, कियाकि जीवन में कहियो हमरा ककरो से सलाह नहीं भेल। सबके सब दिन गैर पढ़लिए, एकरो गैर सिखेलिए, एकरो चोर सिखेलिए, अब कर्म सिखेलिए हम, तो हमरा ई कतो नहीं मारे। जे कांटक गाछ रोपते महाराज लोक के लेल, तो एक न एक दिन तो कांट अपनो गड़िए जेते कखनो न कखनो। बोई पेड़ बबूर के तो आम कहाँ से। धुंधकारी बड्ड मारलखिन धुंधली। धुंधली के भेलै जे यदि आस पड़ोसी के भनक लगते तो कहते एक नंबर होइ छै। ओहि डर से बेचारी अंगने में जे इनार रहे ते में कूद गेल, मरि गेल। धुंधकारी पांचों बेसिया के घर आनि के राखि लेलक। गोकर्ण जी महाराज सेहो चुपचाप निकलि गेलै, जतऽ जे रहब तऽ माहौल बढ़िया नहीं छै। तीर्थ यात्रा करे लए गेलै। आब ई बेसिया सब एक दिन बड़ फरमाइश केलकै जे हमरा कान में का झुमका आनि दिअ, हार आनि के दिअ, नथिया नहीं है, ई नहीं है, ओ नहीं है। तऽ धुंधकारी गेल चोरि करै लए। ओ चोरि करै लए कतऽ, तऽ राजे के खजाना में जाके चोरि कऽ लेलकै, सिंह काटि के बहुत रास आनि के से ओहि स्त्री सबके देलकै। स्त्री सब बड़ प्रसन्न भेल जे हाँ आइ हमरा जे छै से बड़ हमर सबके गहना आनि के देलथि। धुंधकारी राति में गेल दारू पीबै लए। साँझ के सब दिन अपन जाइ छला मित्र मंडली संगे दारू पीबै लए। अभी पांचों बेसिया अपना में निर्णय करे जे धन संपत्ति तो बड भऽ गेल, और ई जे दिन प्रतिदिन चोरि करै छै से एक न एक दिन एकरा राजा पकड़ि लेतै। राजा पकड़तै तऽ मारिए देतै। तऽ जखन राजा मारबे करतै एकरा तऽ किया नहि हमही पांचों मिल के मारि दिए, जखन एकर मरनाइए निश्चित छै। ई कोनो हमर तऽ परमानेंट बर छी नहि, बेसिया के तऽ केओ बर होइ नहि छै। हमर ई असली पति छियो नहि, धन संपत्ति सेहो बड भेट गेल तऽ से नहि, तऽ आइ रातिमे एकरा राम नाम सत्य है कऽ के एहि धन संपत्ति लऽ के निकली जे और तऽ बर सब तऽ और बहुत रास है, तकरा सब लगमे जायब। रातिमे जखन धुंधकारी एलै तऽ हुनका पांचों बेसिया छाती पर चढ़ि के गर्दन में रस्सा बान्हि के फसरी लगा के मारे के प्रयास केलकै, लेकिन धुंधकारी के मौत नहीं भेलै। धुंधकारी जखन फसरी से नहीं मरले महाराज तो पासम कंठे निधा यास्य तन मृत्यु उपचक्रमहु, तो ओहिसँ जखन नहीं भेलै महाराज तप्तांगार समूहांस तन मुखे ही विचक्षुभु अग्नि ज्वालाति दुखेन व्याकुलो निधनम गतः। ओ पांचों बेसिया चूल्हा में से आगि आनि के आ मुंह के चीर के मुंह में झोंकि देलकै आगि। मुंह में जखन कोयला, अग्नि प्रज्वलित कोयला ठुसि ठुसि के ओकरा मुंह में ठुसि देलकै आगि, धुंधकारी छटपटा के बेचारा मरि गेल। शास्त्र तै कहै छथिन जे जकर जे स्त्री के एकटा पति नहीं, अनेक पति, जकर मन चंचल हो, जे उल्टा हुए, जे कुल के रक्षा नहीं करे। कुलटा माने की होइ छै? कुलम त्यक्त्वा अटति इति कुलटा। जे कुल के मर्यादा के त्याग क के घूमैत रहे और अनेक पुरुष के संग संबंध बनावे, एहन स्त्री के कुलटा कहल जाइ छै। और कुलटा स्त्री अगिला जन्म दू मुखी सांप में ओकरा जन्म भऽ जाइ छै। दू मुहे सांप चलै छै, एक मुहे 6 महीना, एक मुहे 6 महीना। एहन सांप में ओकर जन्म भऽ जाइ छै। ओकरा लग में जहरो नहि छै तऽ दे लाठी दंदना के लोक अपन कखनो पीट देलक। और एहन स्त्री के अनंत काल तक नरक में जाकर रह पड़ै छै। ताहि दुआरे स्त्री नाम नैव तु विश्वासम, एहन स्त्री पर विश्वास नहीं करबाक चाही। दुष्टानाम कारे बुध, जे अपन पति के नहीं भेल से अहाँ केना है, एहन के विश्वास नहीं करबाक चाही। धुंधकारी महान प्रेत भऽ गेला कुकर्म करे के कारण। गोकर्ण जी महाराज तीर्थ यात्रा करे लए गेल रहे, एक दिन हुनका पता चल जाए जे हमर भाय धुंधकारी नहीं रह। तो जे जे तीर्थ गेलखिन ओतऽ जाके पिंडदान केलखिन, गया जी में जाके सब पिंडदान कऽ देलखिन। और एक दिन चुपचाप अपना गाम पर एलथि, सबसे नचेर बजा के घर में प्रवेश कऽ गेला, खटिया अंगना में खसा के अब जाके ऊपर शयन केलखिन तो धुंधकारी प्रेत आबि गेलनि सामने में, हवा के रूप धारण कऽ के बवंडर बाद्या रूप धरो, और महाराज आबि के कष्ट देबऽ लगलनि। सकृण में सा सक्रधस्ति, कखनो भेड़ बनि जाए, कखनो हाथी बनि जाए, कखनो आगि बनि के लपटा मारऽ लागे। सकृत इंद्र, कखनो इंद्र के रूप धारण कऽ ले, इंद्र मने राजा, राजा वाला रूप धारण कऽ ले, कखनो महाराज पुरुष बनि जाए, और एहि तरह डरबऽ लगलनि। धुंधकारी के दृश्य देख के बुझि गेलखिन ई कोनो लगे अपवित्र आत्मा। पुछलखिन ओकरा से, तू एना किया कऽ रहल छह? तोरा सामर्थ्य नहीं रहे बाजे के, प्रेत बाजि नहीं सके, कियाकि प्रेत के मुंह कते होइ छै, एकटा सुई लऽ के यदि छेद करबै ने, ओतनी छेद ओकरा मुंह होइ छै, एतेक मुंह नहीं छै जे खा लेते। गोकर्ण जी महाराज अपना हाथ में जल लऽ के अभिमंत्रित कऽ के जाके ओकरा पर सिक्त केलखिन कि ओकर कनि पाप नष्ट भेलै तऽ ओकरा बाजे के सामर्थ्य आबि गेलै। महाराज जाके बाजे के सामर्थ्य भेलै, ओ कानऽ लगलै महाराज। अहम भ्राता त्वदीयोऽस्मि धुंधकारी नामतः स्वकीयेनैव दोषेण ब्रह्मत्व नासित मया। हे भैया, अहाँके हम भय छी धुंधकारी, हमर नाम धुंधकारी छी। हे भैया, अपन कैल कुकर्म से हम अपन ब्राह्मणत्व के नष्ट कऽ लेलहुँ। ब्राह्मण के वंश में जन्म भेल, लेकिन हम ब्राह्मणत्व के नहीं रखलहुँ। देवता में जन्म जकर हेतै ओ देवत्व के रखते कि नहीं? जे जानवर में छै पशुत्व के रखने छै। ठीक तहिना जे मनुष्य में जन्म लेते ओ मनुष्यत्व ओकरा में नहीं रहते तो मनुष्य कहबे केना? बड़े भाग मानुष तन पावा किया कहलखिन? एहि दुआरे कहलखिन जे बड़का बड़का पद प्रतिष्ठा भेला के बादो लोग में मनुष्यता नहीं अबै छै। लोग कहै छै ने घर में, रो मनुख बन मनुख। आब कहू, हम सब बदमाशी करिए बच्चा में, बदमाशी तखनो करै छी, लेकिन बच्चा घर में कहे अहाँके मनुख बन मनुख, तऽ हम कहिए जे मनुख आब कए बेर बनबै? मनुख तऽ भऽ गेलियै, चाइल छुछुनर सनक छौ, मनुख बन। कहे के तात्पर्य की जे अगर मनुष्य में मनुष्यता के गुण नहीं हेतै, संस्कार नहीं हेतै, तऽ मनुख बनला के बाद लोग कहै छै राक्षस छी, जानवर भऽ गेली, गधा छी। जानवर के तुलना कऽ दै छै। ज्ञानवान मानवः प्रोक्तो ज्ञानहीन पशु स्मृतः। जिसके पास ज्ञान है वही मनुष्य कहलाने का अधिकारी है, और जो ज्ञान से हीन है वही व्यक्ति जानवर कहलाने योग्य है। ऐ धुंधकारी कहै छथिन हम सबटा नष्ट कऽ लेलहुँ भैया। अहो बंधो कृपा सिंधु व्रातर मामा सुमोचय। अहाँ तऽ दया के सागर छी भैया। जे जीवैत में कहियो भय नहीं कहलकनि एको बेर, जीवैत में शौक लागल रहि गेलै, एको दिन कहिता भैया, लेकिन हम मरला के बाद कहै छनि भैया अहाँके हम भय छी, अहाँ दया के सागर छी, हमर उद्धार करू, हमर ई पाप से हमरा मुक्त करू भैया। ई दृश्य देख के, ई सुनि के महाराज बहुत कष्ट भेलै। गोकर्णो वचनम श्रुत्वा तस्मै वाक्यमथा ब्रवीत। गोकर्ण जी जखन सुनलखिन तऽ हुनका बड़ा कष्ट, कहलखिन यौ अहाँके लेल तऽ हम गया जी में जाके पिंडदान केलहुँ, अन्य अन्य तीर्थ में जाके पिंडदान केलहुँ। कहलखिन भैया हम जते पाप केने छी, एक बेर के कहे गया श्राद्ध सतेनापि मुक्तिर्मे न भविष्यति। 100 श्राद्ध यदि गया जी में जाके कियो कह देते हमर उद्धार नहीं भऽ सकैए। कोन पाप केलखिन यौ? आन जे केलखिन तकरा छोड़ि दियौ, माय बाप के जे मारलखिन हो एहिसँ पैघ पाप नहि होइ छै जगत। और एहि पापक प्रायश्चित नहि छै। दारुओ पीबै के प्रायश्चित छै, मांस खाय के प्रायश्चित छै, चोर कर्म करे के प्रायश्चित छै, दुष्कर्म के प्रायश्चित छै, लेकिन शास्त्र कहै छथिन माता पिता के जे कष्ट दिए एहि पापक प्रायश्चित नहि छै। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। माई के दूधबा जैसन दुनिया में मिठाई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। सब कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना मिली। नमहर कैली पोस सिया ओ, नमहर कैली पोस सया छुपा के सब आपन अरमान। हर कैली पोस सया छुपा के सब आपन अरमान। अपन समस्त शौक सहनता अपन अरमान के नुका के राखि लै छथि माय, और ओ सर्वस्व सबटा अपना संतान में समर्पित कऽ दै छथिन। अपन खून पसीना, अपन खून पिया पिया के बच्चा के पोसै छै। बस इतनी अंतर छै जे हमर अहाँके देह के जे खून निकलैए ओ लाल होइए और माँ के जे खून छनि से उज्जर होइ छै। दूध की छियै? दूध रक्त छियै। अहाँके ब्लड से हमरा अहाँके पालन पोषण करै छै, अपन सब शौक सहनता के जरा दै छै। मायके मोन रहै छै दूध पीबै के, लेकिन बच्चा अगर घर में आबि जाओ, एकादशी के व्रत रहै छै ने, और हम सब गाम पर रहै छी, तऽ माँ 32 बेर कहतै कनि फलहार कऽ ले, कनि दूध पी ले। तऽ हम कहलियनि, अहाँ केलहुँ, कनि तू कऽ ले ने। हम कहलियै एक दिना जे नहि, अहाँ जाबे नहि करब ताबे नहि करब हम। अहाँ करबै निकाह वाला एकादशी और हम करबै फलाहार वाला एकादशी। एक बेर प्रति एक बेर मन में निश्चय कर लेलियै जे आब एकादशी केवल दूधे टा पी के करब, फल खेबे नहि करब। अब अहाँके रुचिए रहलै अहाँके, आब तू नहि खेमा तऽ हम खेबे नहि करब। कहियो ककरा लेल? हमरे सब सनक कुपुत्र के लेल, जे अपना माय बाप के सेवा नहीं कऽ सकैए। नमहर कैली कोशिशिया, छुपा के सब आपन अरमान। नमहर कैली कोशिशया, छुपा के सब आपन अरमान। अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। संसार में जखन बच्चा के डर होइ छै ने, तऽ एकेटा आश्रय देखै छियै जे माय यदि अपना आंचर से झाँपि लेत हमरा, तऽ संसार में केकरो सामर्थ्य नहि छै हमरा किछु कऽ सकै। और अपन कोरा से नुका के बच्चा के, केहनो अपराध केने हो, बच्चा के अपना कोरा से लगा लै छै। अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। अपना कोरा में नुकैली माई, सबटा दर्द छुपैली। माई के गोदी जैसन माई के गोदी जैसन दुनिया में रजाई ना मिली। माई के गोदी जैसन दुनिया में रजाई ना मिली। कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई ना मिली। कुछ मिल जाई पर दुनिया में माई ना। सब कुछ मिल जाए पर दुनिया में माई दुनिया में माई ना, माई दुनिया में माई ना में माई ना। हे भैया, हमरा सनक पापी जगत में के हेतै जे हमरा माय कोरा में लऽ के दूध रोटी खुएलक, जे हमरा पिता हाथ पकड़ के चलनाइ सिखेलै, और ओहि माय माय बाप के हम मारलहुँ? तैं हमरा लेल ई कतबो यज्ञ, कतबो श्राद्ध भऽ जाओ तऽ हमर उद्धार नहि भऽ सकै। गोकर्ण जी के दया लगलनि। प्रातः काल विद्वान सबसँ पुछलखिन। विद्वानों सबके बड़ा आश्चर्य लगलनि, यदि गया में श्राद्ध कऽ के उद्धार नहि तऽ उद्धार केना हेतै? तखन सूर्य भगवान से पुछलखिन, तऽ भगवान सूर्य कहलखिन, श्रीमद् भागवतान मुक्ति सप्ताहम वाचनम कुरु। यदि अहाँ अपना भाय के निमित्त 7 दिन तक चले वाला श्रीमद् भागवत कथा के आयोजन कऽ देबै, तऽ अहाँके भाय के उद्धार भऽ जेतै। महाराज, श्रीमद् भागवत कथा के आयोजन कयल गेलनि धुंधकारी के लेल। धुंधकारी जखन एलखिन तऽ हुनका तऽ कुर्सी पर नहि बैसल हेतनि, पलथा मारि कऽ बैसल नहि हेतनि। धुंधकारी देखलकै एकटा बांस रहै, सुखायल बांस, सातटा पोड़, ओहिमे छेद रहे, जाके बैस गेल, सुनऽ लागल कथा। पहिलुक दिन कथा भेलै तऽ पहिलुक दिन का पोर फाटि गेलै, दोसर दिन दोसर, तेसर दिन तेसर, चारिम दिन चारम, एवं सप्त दिनश्चैव सप्त ग्रंथि विभेदनम। वो जे सात पोर के जे बांस रहे से भ्रष्ट भऽ गेलै। महाराज, अंतिम दिन भयंकर आवाज केलकै और ओ छहो छित भऽ के बांस, और एहिमे धुंधकारी दिव्य रूप धारण कऽ के प्रकट भेलै। दिव्य वासा घनश्यामो, पीतवासा घनश्यामो, तुलसी दाम मंडित, पीताम्बरी पहिरने, नील मेघ के समान ओकर वर्ण, मस्तक पर में कस्तूरी तिलक चंदन केने, गोपी चंदन, और कंठ में तुलसी के माला धारण केने। एतेक सुंदर रूप रहनि हुनकर जे सबके लगलै भगवाने आबि गेलखिन। धुंधकारी हाथ जोड़ के भैया के परिक्रमा केलखिन चारि बेर और कहलखिन, धन्या भागवती वार्ता प्रेत पीड़ा विनाशनी। भैया, धन्य छी अहाँ और धन्य अहाँके भागवत, जिनकर कथा सुनला से हम प्रेत जोनी से मुक्त भऽ गेलहुँ। देखियौ ने भैया। भगवान हमरा पर कतेक कृपा केलखिन जे विमान पठा देलखिन। विमान आबि रहल छै हमरा लग। तत्क्षण सामने में विमान प्रकट भऽ गेलै। विमान पर में भगवान के भक्त सब रहथिन। धुंधकारी कहै छथिन, दुर्लभ एव कथा लोके श्रीमद् भागवतोद्भवा, कोटि जन्म समुत्थेन पुण्येन एव तु लभ्यते। धुंधकारी ओहि सभा के सब गोटे कहलखिन, ध्यान दियौ श्रोतागण, ई भागवत कथा बड़ दुर्लभ, एक जन्म के पुण्य से नहीं भेटै छै। माताजी साहब, एक जन्मक पुण्य से नहीं, कै जन्मक पुण्य से? कहलखिन कोटि जन्म समुत्थेन, करोड़ों जन्म के जखन पुण्य जमा होइ छै तखने व्यक्ति के मोन होइ छै जे हम कनी कथा सुनि लेते, नहीं तो कोन जरूरी छै नीचा में बैस के सुनै के, एते कष्ट भऽ रहल है अहाँ सब। गाम पर रही तो आराम करते, बढ़िया बढ़िया सुंदर सुंदर जलखै नाश्ता सब होइते अपन दैत रहिती, लेकिन 4 घंटा कष्ट अहाँके होइया हमरा सब दुआरे। कहबै अपने तऽ उचगर पर बैसल छै, हमरा सबके नीचा हम बैसा देने छी, कष्टकारक छै। तऽ कहै छथिन धुंधकारी जे अहाँके कृपा से हमर उद्धार भऽ गेल। गोकर्ण जी महाराज के आश्चर्य लगलनि। ओ जे हवाई जहाज लऽ के जे एलखिन कैप्टन, तकरा से कहलखिन जे अहाँ जी अनलियै विमान से एकेटा के अनलियै? अत्रैव बहवः सन्ति श्रोतारो मम निर्मला। एहि जगह पर में हमर तऽ एकटा श्रोता नहि छै, अनंत श्रोता छथि, असंख्य छथि, विमान एकेटा किया? एकर मतलब लगैए भगवान भेद करै छथिन, भगवानो लगे शायद लगे पक्षपात करै छथिन। तऽ भगवान के जे भगत सब आयल रहथिन ओ कहलखिन भगवान पक्षपात नहि करै छथिन, भगवान तऽ भगवान समदर्शी छथिन। सूर्य की करथिन पक्षपात से? कहू जी धनिक लोक छै तकरा खूब रौद देबै, आ गरीब छै एकरा नहि देबै? भेलै आइ तक? सबके बराबर। भगवान पक्षपात नहि करै छथिन, हवा पक्षपात नहि करै छथिन, अग्नि पक्षपात नहि करै छथिन, धरती पक्षपात नहि करै छथिन, देवता पक्षपात नहि करै छथिन। कहलखिन तहन पक्षपात करै की छथिन? कहलखिन एहिमे अहाँके स्रोते सब पक्षपाती छै। जखन एक रंगक श्रोता रहितै सबटा तखन ने विमान अबितै यौ। एतऽ तऽ अलग अलग क्वालिटी वाला श्रोता सब छै। श्रोता मने होइ की छै? श्रोता के एकेटा अर्थ होइ छै, श्रोता मने सुनने वाला, श्रोता मने सुनने वाला, आ इम्हर उम्हर देखने वाला नहीं, इम्हर उम्हर गप करने वाला नहीं। बीचो में गप सब चलि जाइ छै, की बहिन खाना बना के एलखिन कि ओहिना आबि गेलखिन? नहि नहि, जेबै तखन तरकारी बना लेने छियै, रोटी बनेबै, सेहो गप भऽ जाइ छै बीच में। गप तऽ गपे छियै भाई, की कहू, काल्हि तऽ ताले मारने बिसरि गेलियै। श्रोता सबके गप आब कहबै जे अहाँ केना सुनि जाइ छी, हमसब तऽ गप केलियै ओतऽ। बात ई छै जे हमर सबके कान ठीक छै, कियाकि हमसब रोज मिरचाइ खाइ छियै, और सब कचका बुकनी वाला नहि। आयुर्वेद में देलखिन जे कचका मिरचाइ जे खाए तकर कान पातर हेतै, कान हेतै सुंदर, आ दूर में जे व्यक्ति चुपो चाप बात कर लेतै से कान में आवाज आबि जाइ छै। तैं कचका मिरचाइ खइयौ, बुकनी वाला के चक्कर में नहि पड़ू। कचका मिरचाइ अहाँके कान के ठीक कऽ के राखत। कचका मिरचाइ खाय वाला कान बहीर नहि भऽ सकैए। आ बुकनी हेला देबै, आ ताहि पर सँ शिमला मिर्च सेहो देबै, कनि कस्तूरी सेहो मारि देबै कनि, तखन देख लियौ चमत्कार। ई जतेक चहटगर महटगर सब छै से और किछु नहि करै छै, शरीर के बर्बाद कऽ दै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। तो कहलखिन एतऽ जे श्रोता सब छथि ओ सब अलग अलग तरह के छथि। श्रवण तऽ सब केलथि एक रंग, लेकिन मनन नहि केलथि केओ। श्रवणम तु कृतम सर्वे न तथा मननम कृतम। ई देख तऽ रहल छी सब बैसल छै सुनै के लेल, लेकिन जरूरी तऽ नहि छै जे गाम पर मे अहाँ सोचने हेबै रातिमे सुतै कालमे जे आइ जे सुनलियै तकर की बात, एकर अर्थ की हेतै, एना एना ई बात कहलखिन, ककरो कहनहियो नहि हेबै, जे सुनने हेबै से अपन हृदयमे रखने हैब, आ तकरो कनि ओकरा अभ्यास करबै से अभ्यास नहि केने हेबै। क्लास में जे टीचर पढ़ाबै छथिन तऽ कहै छथिन इसको अभ्यास करना है, होमवर्क बना के लाना है। तऽ होमवर्क एहि दुआरे दै छथिन जे जे हम पढ़ेलियै बच्चाके ओकरा ओ रिवाइज करतै, ओकरा फेरसँ रिमाइंड करतै ओकरा। और यदि ओकरा पुनः यदि व्यक्ति री रीडिंग करतै अहाँके तऽ महाराज ओहिसँ ओकर की हेतै तऽ ज्ञान पुनः ओकर आबि जेतै। एक दिन रोटी बनेलियै आ 20 दिन तक नहि बनेलियै तऽ 21 दिन जाके फेर रोटी बनतै बढ़िआँ। एकेटा काज अहाँ जे डेली करै छी ओ काज करैमे अहाँ कखनो भीड़ लगैए नहि? लोक छै 5 मिनटमे हम खेनाइ बना दै छी अहाँके, कियाकि रोज कऽ रहल छी। आ जे कहियो नहि बनेलकै ओकरा यदि कहि दियौ चाय बनबै लए तऽ माथा दर्द करऽ लगै छै, कियाकि ओकर अभ्यास नहि छै। ठीक तहिना भागवत कथा सुनि कऽ ओकरा मनन करबाक चाही, चिंतन करबाक चाही जे एहि कथाके तात्पर्य की, आइ जे कहलखिन से शायद हमरोमे अवगुण है कि नहि है, अगर आए तऽ ओकरा निकालबाक है। तऽ धुंधकारी भरि दिन सुनै छथि आ भरि राति सोचिते रहै छै। ओ ततेक सोचलकै महाराज भगवान के प्राप्त कऽ लेलकै। और श्रोता सब जे आयल रहथिन ओ आयल रहथिन पान खाय लए, प्रसादो बड नीक भेटै छै, चल चल। किछु व्यक्ति श्रोता बनि कऽ ई जे एना होइतै तऽ एना होइतै, ई जे एना होइतै तऽ एना होइतै, कनि और बढ़िआँ हेतै, कनि एक रत्ती पियरका कपड़ा दऽ देलकै ताहि दुआरे यदि कहीं ब्लू वाला दैतै तऽ और बढ़िआँ होइतै। मने एहि तरह कुतर्क करे वाला, एवं कुतर्क योगेण न तथा श्रवणम कृतम। गलती देखैत देखैत कथा सुनल नहीं भेलै, 7 दिन बीत गेलै, लेकिन धुंधकारी तो मोन से सुनले, कियाकि दर्द तो हुनके रहे। जकरा कष्ट होइ छै वएह व्यक्ति ने मोन से दवाई खेतै। तऽ धुंधकारी के उद्धार भेलै। गोकर्ण जी महाराज से कहै छथिन भगवान के भक्त जे अदृढ़म च हतम ज्ञानम प्रमादेन हतम श्रुतम। जे ज्ञान पर अहाँके विश्वास नहीं ओ ज्ञान अहाँके फायदा नहीं करत। और यदि अहाँ सुनै काल में प्रमाद करबै, सुनि रहल छी इम्हर तकै छी उम्हर, भीतर नहीं जेतै। सुनै के खासियत की छै, अहाँके आई कॉन्टेक्ट बना के राखऽ पड़त, तखने अहाँ जे सुनबै से अहाँके भीतर जाय। आ कहीं यदि इम्हर देख लेलिए, ई ई ई जे कंप्यूटर छै से विचित्र छै, तकबै इम्हर तऽ ओ आब ओ जे सामने में पियर छै से भीतर में चलऽ लगतै। चलतै कि नहि चलतै? जिम्हरे देखबै ने ओ अलग से एकटा ममतारत सन ज्ञान कहाँ, अति लोभी सन धीरति बखान। ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ममता कहानी, ममता अति लोभी सन बिरति बखान। ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत ममतारत सन ज्ञान कहानी, ममतारत सन ज्ञान कहानी, ज्ञान कहानी, ज्ञान कहानी, ज्ञान कहानी। जकर मोन ममता में लागल छै, कतौ सुनै काल में लोक अपन बच्चा खेलबऽ लगै। भाई तऽ एक समय में तऽ एकेटा काज हेतै ने, हँसब ठठायब फुलायब गालू। एक समय में एकेटा काज भऽ सकैए ने, दुनू काज भऽ सकैए, गालो फुला लेबै हँसियो लेबै। साहब कनि हँसि कऽ देखाउ तऽ कनि गाल फुला कऽ, या तऽ गाले फूलत कि हँसबे करबै, दुनू काज नहि भऽ सकै एक संगे। तैं संसारो के काज करबै कथो सुनबै ई नहि भऽ सकै। कथा सुनै कला में झगड़ा कऽ ली, रुसि रही लोक सबसँ, अगल बगल वाला लोक से कहबै 4 घंटा कोनो सलाह तलाह नहि, 4 घंटा के बाद गप करिया। अगल में आयल छी कथा सुनै लए, आ जहाँ की 4 घंटा भऽ जाय तऽ भरि पाँच के पकड़ि कऽ खूब स्नेह करी भाई। लेकिन सबटा स्नेह लोक कथे सुनै कला में करऽ लगै छै तऽ काज नहि चलत। तऽ एहि तरह महाराज गोकर्ण जी के जखन संदेह भेलनि तऽ भगवानके भक्त सब कहलखिन जे एकटा काज करू, एक बेर और कथाके आयोजन करू। ई एक बेरसँ होयवला नहि। अखन तऽ प्लेटफॉर्म तैयार भेलै महाराज, अखन तऽ खेतमे चास समार भेलै हँ, चौकी दियौ आ बाग कऽ दियौ, बाग करू चौकी दियौ। फेर दोबारा से सावन में भागवत सुनने रहे, भादव में सेहो भागवत कथा। अच्छा, श्रीमद् भागवत में जे 6 महीना के उत्तम कहल गेलै ताहिमे भादव के पहिलुक महीना छै। कथा सुने में भादव के उत्तम कहल गेलै। अपना सब भादव के तो लोग त्याग कऽ दै छै, लेकिन भागवत सुने में उत्तम। उत्तम किया? कियाकि भादवे महीना में तो भगवान के जन्म होइ छै, ताहि दुआरे भादव के उत्तम कहल गेलै। एहि तरह जखन पुनः कथा सुनेलखिन तऽ आकाश में जतेक लोग ततेक विमान, आकाश भरि गेलै महाराज विमाने से। ओहि गामक जतेक लोग, एतऽ तक कि कुकुर तक जे सुनि लेलकै मोन से तकरो उठा के लऽ के चलि गेलखिन। सबके विमान पर बैसा के वैकुंठ के प्राप्ति भऽ गेलनि। व्यास जी जे व्यास पीठ पर बैसल रहथिन तिनका लेल, गोकर्ण जी के लेल भगवान एलखिन अपन अपन विमान लऽ कऽ। गोकर्णेन स गोपालो गोलोकम गोपवल्लभम अयोध्यावासिनः पूर्वम यथा रामेण संगता। जेना अयोध्या के राजा राम सबके लऽ के गेलखिन तहिना भगवान सबके लऽ के चलि गेलखिन। जे केओ गोकर्ण जी महाराज के कथा के सुनै छथि हुनका एतेक पुण्य भऽ जाइ छनि ई कथा के सुनला से जे पुनः दोबारा माय के कोख में आबऽ नहि पड़ै छनि, एहि संसार में जन्म नहि लेबऽ पड़ै छनि और सीधे भगवान के धाम के प्राप्ति करै छथि। एहन पुण्य छै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। आइए प्रेम से। रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, राधा रमण हरि बोल रे, राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल, जय राधा रमण हरि बोल रे, जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल, जय जय राधा रमण हरि बोल। एहि तरह जखन महाराज ओतऽ कथा भेलै, सौ गोटे कल्याण भेलनि। सूत जी महाराज सौनक जी कथा सुना रहल छथिन और एम्हर सनकादिक ऋषि देवर्षि नारद जी के सुना रहल छथिन। एहि कथा के सुनै के लेल स्वयं साक्षात सुखदेव भगवान सेहो एलखिन। सुखदेव जी महाराज के दिव्य आसन देल गेलनि। सुखदेव जी महाराज कहै छथिन, स्वर्गे सत्ये च कैलासे वैकुंठे नास्ति अयम रसः अतः पिबन्तु सद्भाग्या मा मुंच दुकर्हि चित्। हे भागवत रसिक श्रोता बंधु, ई भागवत कथा एते दुर्लभ है जे अहाँके स्वर्ग में नहीं भेटत, अहाँके वैकुंठ और शिवलोक में नहीं भेटत, ब्रह्मलोक में नहीं भेटत। मने ओतऽ ई कथा नहीं होइ छै। ई कथा होइ कतऽ छै? कहलखिन महाराज एतै होइ छै। अतः पिबन्तु सद्भाग्या, तैं एकरा पीबू। ई सुनै वाला चीज नहीं छियै, पीबै वाला चीज छियै। पीबै वाला चीज केना हेतै यौ? एकरा तऽ सुनबाक चाही। कहलखिन पीबै के तात्पर्य ई छै, पिबत भागवतम रसमालयम, जे एना मोन से सुनू जेना गिलास में पानि छै अहाँके, हरा तरा नहि जत लोक कहै छै पी लै छी, मने जमा कऽ लेलहुँ स्टॉक में। एना के पीबू, एना के सुनू जे हृदयस्थ भऽ जाय, कंठाग्र भऽ जाय, हृदयंगम भऽ जाय। स्कूल में गुरुजी कहै छथिन बच्चा सबके, बच्चा इस चैप्टर को चाट लो, माने कंठस्थ कर लो। तना के सुनि लिअ, दोसरों के सुना सकी। तना के पढ़ि लिअ जे दोसरों के पढ़ा सकी। एना के बुझि लिअ, दोसरों के बुझा सकी। तकरे नाम छी शिक्षा, विद्या। ई नहि जे आया राम गया राम, एलहुँ गेलहुँ, इतनी में जीवन बीत गेल। और अगर केओ पूछ देलक तऽ मुँह बाबि देलियै, गेल तऽ रहिए हम, लेकिन ढंग से बुझलियै कहाँ जे की सब कहल। बोली प्रेम से भागवत भगवान की जय। भगवान प्रकट भेलखिन तऽ समस्त पार्षद सब सेहो प्रकट भेलखिन महाराज। एहि तरहे संक्षिप्त में 6 अध्याय के महात्म चर्चा, भागवत कथा केना सुनबाक चाही, नीक दिन तका के गाम समाज सबके हकार दऽ के, पत्र दऽ के, सुंदर दिव्य मंडप के निर्माण कऽ के, सबके लेल व्यवस्था कऽ के, एहि तरह व्यवस्था करबाक चाही जे किनको बैसे में कष्ट नहीं होइन। विशाला वसुधा यत्र कर्तव्यम तत्कथास्थलम, जे जगह पर विस्तृत जगह हो ओहि जगह पर मंडप के निर्माण करी। तीर्थे वापि वने वापि गृहे वा श्रवणम मतम। पहिलुक नंबर तीर्थ में जाके सुनी, दोसर नंबर कोनो जंगल में जाके सुनी, कोनो देवालय में जाके सुनी, और अंतिम नंबर गृहे वा श्रवणम मतम। तीर्थ में एहि दुआरे जे ओतऽ जखन व्यक्ति सुनै ले जाइ छै तऽ मन ओतहि रहै छै, गाम पर नहि रहै छै। तीर्थक खासियत छियै। जंगल में जायब तऽ और शांति से सुनल हैत। मंदिर पर जाके सुनबै तऽ ओतऽ कनि और पवित्रता भऽ जाइ छै। ओहिके बाद देलखिन गाम पर बैस के सुन। वैष्णव ब्राह्मण के व्यास रूप में नियुक्त करी। विरक्तो वैष्णवो विप्रो वेद शास्त्र विशुद्धि विरक्त वैष्णव ब्राह्मण, विरक्त मने होइ छै विशिष्ट रक्त वाला, जे एक पत्नी व्रत धारण केने छै तऽ हुनको महात्मे कहल जाइ छै। मने गृहस्थो जीवन में रहि के व्यक्ति बाबाजी छै के तऽ जे एक पत्नी व्रत धारण केने छै ओ व्यक्ति महात्मे के समान छै, तऽ विरक्त कहलखिन। वैष्णव हेबाक चाही व्यास के, अनेक धर्म पर में चित्त मन नहीं रहे वाला, स्त्रीण नहीं हेबाक चाही, पाखंडी नहीं। पाखंडी मने की एकोटा धर्म पर विश्वास नहीं, सब पर मन दे। दृष्टांत कुशलो धीरो, दृष्टांत दऽ के कथा सुनाबे वाला, वेद वेदांत के कुशल व्यक्ति, और अति निष्प्रिय निर्लोभी व्यक्ति के व्यास मंच पर बैसेबाक चाही। ई नहि जब कथा सुनाबे लेलहुँ तऽ जजमान के सेहो जेहो जमीन जथा छै सेहो रजिस्ट्री कराइए के चलि जाय, एहि तरहक कामना करे वाला, सब चीज हमरा दऽ देतै, एहन व्यक्ति कथा कहतै तऽ ओकर असर की हेतै? एहि तरह श्रोता के लक्षण कहलखिन महाराज, सामर्थ्य हो तो घी पी के सुनबाक चाही, घृत पाणम, ओहिसँ नहि तऽ पयः पाणम, दूध पी के, ओहिसँ नहि तऽ फलाहारम समाचरित, फलाहार कऽ के एक बेर नहि तऽ 2 बेर। अगर ओहो से नहि तऽ कहलखिन महाराज एक बेर फलाहार, एक बेर भोजन। और कहलखिन सरकार यदि इहो से नहि होइता तऽ कहलखिन भोजनम तु वरम मन्ये कथा श्रवण कारकम। जैसे मोन लागे ओ काज करबाक चाही। तऽ मोन केना लागत? कनि भोजन दैए दै छी। आब ई नहि जे काहि कटै छी, फलहारी करै छी, मरि रहल छी, कनि सवेर कऽ दैथिन तऽ रातिमे भोजनो करितहुँ, लेट भऽ जाइ छै। तऽ कहलखिन तऽ केना भोजने कऽ के बैसू? सूतजी महाराज कहै छथिन ई बात जे कमसँ कम मोन तऽ रहत अहाँके एकाग्र। तऽ मनके एकाग्र करै दुआरे अगर अहाँ भोजनो कऽ के सुनबै, भोजन केहन? तऽ कहलखिन सुख कारक। ई नहि जे ततेक दऽ दिए बोकाइ कका जकाँ जे डोराडे टूटि जाय, एहन नहि। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। एतेक नहि दऽ दिए। आब हम एहि इलाकामे छी तऽ एहि इलाकाके गप केना कहबै? हमर के भैया जी के लगे में काम छै, कहीं यदि चलि गेलै आवाज तऽ पहुँच गेलै ने, भऽ गेलै, एफ I R भऽ जायत हमरा। एहिसँ बढ़िआँ अपने इलाकामे जाके कऽ लेब। भैया जी के गाम के किछु किछु कथा सब रहै छनि, हम साँझ ठाम एतऽ अपने गामक कहबै। किया झगड़ा करब? हमरा गाम में एकटा धोइद बाबा रहथिन। कोन बाबा नामे रहे उनका? धोइद बाबा। धोइद नमर रहे। ओ गेलखिन अहाँके मधुश्रावणी में समझ नहीं जाइ छै तऽ तुरंत तुरंत ओ अहाँके समझ कहलखिन, सरकार कनि जलखै कऽ लैतहुँ। कहलखिन, हँ, बड़ थाकल छी, भूखो लागल है, कनि लौ जलखै कहिए लै छी। तऽ जलखैमे कऽ लेलखिन अहाँके एक संगेरा चूड़ा खा गेलखिन अहाँके। तत तामस उठलनि अहाँके। हुनकर खुराक रहनि जलखै दू चंगेरा। अपन बहलवान के कहलखिन, जल्दी टायर गाड़ी जोत, हम नहीं रहबे तऽ एमर बेइज्जती भऽ गेल। मोन लगले रहि गेलनि और खैतो। तुरंत महाराज टायर गाड़ी जोत देलखिन, गाम पर आबि गेलखिन, दोबारा नहि गेलखिन समय दै छला। एहन तरहक लोक सब होइ छलै। तऽ कहलखिन, भोजन एहन करबाक चाही जाहिसँ हमरा 4 घंटा बैसल हुए और हमरा आलस नहि आवे, नींद नहि आवे और कष्ट नहि हुए। एहि तरह देलखिन महाराज। जेना लोक एकादशी व्रतोद्यापन करै छै, जन्माष्टमी व्रतोद्यापन करै छै, तहिना भागवतो के उद्यापन व्यक्ति करबाक चाही। 7 दिन कथा श्रवण करी, अंतम हवन करी। द्वादश ब्राह्मणान भोजयेत, 12 टा देलखिन नियम पूर्वक वैष्णव ब्राह्मण के भोजन कराबी। ओकर बाद जतेक सामर्थ्य है ओतेक करी। गीता पाठ यदि करे के इच्छा हुए, यदि हवन नहीं कयल भेल तऽ गीता पाठ, विष्णु सहस्त्रनाम, आ नहि हवन भऽ गेल तऽ हवन, नहि तऽ श्याम संकीर्तन। एहि तरह व्यक्ति के कर्म करबाक चाही। तऽ देलखिन है जो व्यक्ति परम पद के प्राप्ति करै छै। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अब आप भागवत में प्रवेश करी। भागवत बड़ा अलौकिक ग्रंथ छै महाराज। भागवत के प्रारंभ में प्रथम स्कंद में तीन टा श्लोक में भगवान के मंगलाचरण केलखिन। मंगलाचरण बड़ा अलौकिक छै। एहन मंगलाचरण केलखिन जाहिमे कोनो भगवान के नामे नहि देलखिन, कोनो भी देवी देवता के नाम नहि देलखिन, ने राम, ने कृष्ण, ने दुर्गा, ने महादेव, ने महावीर, किनको नहि। ताहि दुआरे महात्मा सब 108 प्रकार के अलग अलग व्याख्या केलखिन एहि मंगलाचरण के। आ मंगलाचरण बड़ा अद्भुत छै महाराज। वेदांत के प्रथम सूत्र छै अथातो ब्रह्म जिज्ञासा। वेदांत जे प्रारंभ होइ छै, वेदांत पुस्तक, ओकर पहिलुक लाइन छियै अथातो ब्रह्म जिज्ञासा। भगवान की छिया, ब्रह्म की छिया, तकर हम जिज्ञासा करै छी। आ जिज्ञासा करबै ने जे भाई, जे भगवान के पूजा करै छियनि हुनका विषयमे अहाँके बुझले ने, जय बजरंग बली, जय बजरंग बली, जय हनुमान चालीसा, अब बुझले ने हनुमान जी के विषयमे तऽ मोन लागत? महादेव के पूजा करै लए तऽ रोज आ रहल छी, लेकिन महादेव के बायोडाटा नहि बुझल है तऽ मोन लागत? गंगा स्नान करे लए जा रहल छी, गंगा के महिमा बुझले ने जे केना स्नान करबाक चाही, केना ध्यान करबाक चाही, ताकि ओ श्रद्धा मोन में प्रकट नहीं आयत, ओ फल नहीं भेटत। और यदि बुझल है, ओकर नियम बुझल है, तऽ अहाँ खूब मोन से करबै। ताहि दुआरे जाने बिनु नहीं होई प्रतीति, बिनु प्रतीति होहि नहीं प्रीति, प्रीति बिना नहीं भगति दृढ़ाई, जिम खगपति जल के चिकनाई। तो वह वेदांत के दोसर सूत्र के नाम छै जन्माद्यस्य। ओहि सूत्र के उठा के व्यास भगवान मंगलाचरण कर रहल छै। जन्माद्यस्य तोऽन्वयादितरतश्चार्थे सुभिज्ञ स्वराट, तेने ब्रह्म हृदय आदि कवये मुह्यन्ति यत् सूरयः। तेजो वारिमृदां यथा विनिमयो यत्र सर्गो मृषा, धाम्ना स्वेन सदा निरस्त कुहकं सत्यम परम धीमहि। व्यास भगवान कहै छथिन जे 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 जन्म आदि विकार से रहित छै। हम अहाँ जन्म लेबै तखनो कष्ट हैत आ मरबै तखनो कष्ट हैत, लेकिन हुनका नहि अबै में कष्ट होइ छै, नहि जाय में कष्ट होइ छै। जन्मत मरत दुसह दुख होई। बच्चा के जन्म काल में मायो के कष्ट, बच्चो के कष्ट होइ छै कि नहि? तैं दुनू के मालिश होइत रहै छै। बच्चा के कते मालिश करऽ पड़ै छै, कियाकि माँ के कोख में केना रहै छै महाराज? जेना सुनीता विलियम्स जी 9 महीना तक रहलथि स्पेस में, ठीक तहिना वएह कष्ट होइ छै बच्चा के। और बच्चा के एहिसँ लाखों गुना कष्ट होइ छै। जते सुनीता विलियम्स के कष्ट भेलै ने, ओहिसँ लाखों गुना बेसी कष्ट होइ छै बच्चा के, कियाकि बच्चा उल्टा लटकल रहै छै। ओ तऽ कम से कम घुमियो सकै छै, जॉगिंग कऽ सकै छै, वॉकिंग कऽ सकै छै, सब किछु कऽ सकै छै। बच्चा के बड़ा कष्ट होइ छै, लेकिन भगवान जो अबै छै तऽ सर्वत्र आनंद भऽ जाइ छै। नंद घर आनंद भयो जय कन्हैया लाल की। भगवान के जन्म जखन होइ छनि आनंद भऽ जाइ छै महाराज। भगवान के एनाइयो उत्सव, भगवान के जनाइयो उत्सव, जे दिन विसर्जन करब तखनो उत्सव करै छी, छै कि नहि? भगवान के जखन विदा करै छनि ओहो दिन उत्सव मनबै छी, आबै छै तऽ ओहो दिन उत्सव मनबै छी। अर्थात हुनकर एनाइयो नीक, हुनकर एनाइयो नीक। जन्माद्यस्य तोन्वयादि तरतस, तऽ भगवान अबै किया छथि? तऽ कहलखिन महाराज चार्थे सुभिज्ञ स्वराट, अपन भगत के कल्याण करे के लेल भगवान आबै छै। नहीं तो भगवान वैकुंठे से बटन दबतीन कंस मरि जेते। भगवान जन्मे किया देतीन पहले कंस के, जे कंस के मारे लाबऽ पड़तै? सोचे वाला विषय छै कि नहीं? भगवान के महाभारत किया करऽ पड़तै? बिंदु जी महाराज कहै छथिन, जिनके बंक भ्रिकुटी के भय से सागर सप्त उछलते देखा। एक रति नजर टेर क दै छथिन, एकर नाम छी भ्रिकुटी। की नाम छी? भाव जकरा कहै छियै, एकर नाम छै संस्कृत में भ्रिकुटी। यदि भगवान एक रति ऊपर नीचा क दै छथिन भ्रिकुटी के, तऽ सातो समुद्र में उफान आबि जाइ छै। यदि एक रति भगवान नजर बंद कऽ लै छथिन तऽ पूरा दुनिया में हाहाकार मच जाइ छै। ओहि भगवान के रावण के मारे लए कतौ आबऽ पड़ै तो भगवान रावण के मारे लए नहीं आयल रहथिन, भगवान शबरी मैया द्वारे आयल रहथिन। जे हुनकर जे बेर राखल रहनि ओ के खैतै? भगवान तऽ आयल रहथिन विभीषण जी द्वारे। विभीषण जी के हृदय से के लगेबतै? भगवान तऽ आयल रहथिन ओ केवट द्वारे जे नाव लऽ कऽ बैसल छै, जे भगवान जे दिन एता हुनकर चरण धो कऽ चरणामृत पीब। भगवान तऽ हुनका द्वारे एलखिन। तऽ भगवान भगत हे तू प्रभु सगुण से होई, जे अजन्मा छथि, व्यापक छथि, सर्वत्र छथि, निराकार छथि, निर्मोही छथि। शेष महेश सुरेश गणेश दिनेश हो जाहि निरंतर ध्यावे, नारद से सुख व्यास रटे, पचिहारी तऊ पुनि पार न पावे। जाहि को वेद अनंत अखंड अछेद अभेद सुवेद बतावे, ताहि अहीर की छोहरिया छछिया भरी छाछ पे नाच नचावे। गम बनी सानी प म ग म रे सा रे सा रे। जिनका वेद नेति नेति कहै छथिन, जिनका ब्रह्मादिक देवतागण दीप लग तकैत रहै छथिन, भेटै नहि छथिन। नारद जी, सुखदेव जी, सनकादिक जी तकैत रहै छथिन पकड़ै लए, लेकिन भगवान को प्राप्त नहि कऽ पाबै छथिन। ओ भगवान एकटा सामान्य ग्वालिन के घर में आबि के भगवान कहै छथिन, गोपी कनि छाली दिअ ने खाय लए, कनि दही देबै खाय लए। गोपी सब कहै छथिन, अहाँ नाचि के देखा देब हमरा? यदि कनि नाचि के देखा देब तऽ कनि छाली के कहे एक मटकुरी छाली देब अहाँके। तऽ भगवान डाँर पर हाथ पकड़ि के बना नाचि के देखा दे कहुना के। वो भी कहै छै, नहि नहि, एना एना नहि, बढ़िआँ जकाँ, बढ़िआँ जकाँ, ई ई अटक मटक वाला नहि, कनि नीक से डांस कऽ के देखाओ। तऽ भगवान नाचि के देखबै छथिन छाली द्वारे। बुझियौ प्रेम केहन छनि भगवान के, जे कनि छाली के लोभ में जिनका दुनिया छनि जिनकर, से कतौ एक रत्ती छाली द्वारे भगवान। तैं गोपी सब कहै छथिन ब्रजवासी सब जे एहन भगवान दुनिया में कतौ नहि। ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन में। ऐसो चटक मटक को ठाकुर तीनों लोकन। आइ तक देखलियै कतौ? ऐसो चटक मटक को ठाकुर तीनों लोकन में। लोकन हूँ में नाय तीनों लोकन हूँ में ना। लोकन में नाय तीनों लोकन में हो ऐसो जय हो, हो ऐसो जय हो, हो ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन हुए। ऐसो चटक मटक सो ठाकुर तीनों लोकन। ताली भेला के बादो ब्रजमंडल में गोपी सब गायर पड़ै छनि भगवान के। ऐसो वैभव पारो ठाकुर ब्रज में गाली। ऐसो वैभव पारो ठाकुर ब्रज में गाली। राधे। जय जय। बड़े बड़े असुरन को मारियो। बड़े बड़े असुरन को मारियो। हाँ, ई नहि बुझबै जे छाली खा के रहै छथिन तऽ कमजोर छथिन। हाँ, बड़े बड़े असुरन को मारियो। बड़े बड़े असुरन को मारियो। नाग कालिया पकड़ पछाड़ियो। कालिया पकड़ पछाड़ियो। 7 दिन तक गिरवर धारियो। तक गिरवर धारियो। 50 किलो के बोरा कहे छै, 1 घंटा तक उठे न रहू, उठा लेते हैं। 7 साल का अवस्था, 7 दिन तक भगवान कंगुड़िया उंगली पर में गोवर्धन पर्वत को उठे न रहे। किनकर प्रेम से, किनकर शक्ति से? यशोदा मैया के दूध के पावर, ग्वालिन के छाली माखन के पावर और राधा रानी के प्रेम के पावर। 7 दिन तक गिरिवर धारियो। 7 दिन तक गिरिवर धारियो। 7 दिवस तक गिरिवर धारियो। 7 दिवस तक गिरिवर धारियो। ऐसो जय हो। हाथ पर करियो तो 100 गोटे आगू से पाछू तक। यदि भगवान से प्रेम होया तो अपन कन हाथ कनी दी। ऐसो चटक मटक सो ठाकुर दीनो लोकन घूमे। ऐसो चटक मटक सो ठाकुर दीनो लोकन घूमे। ऐसो चटक मटक सो ठाकुर दीनो लोकन घूमे। ऐसो चटक मटक सो ठाकुर दीनो। मटक मटक सोना, ऐसो चटक मटक सोना। ओ चटक मटक सोना, ऐसो चटक मटक सोना। ऐसो चटक मटक सो ठाकुर दीनो लोकन घूमे। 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 दीनो लोकन घूमे। दीनो लोकन घूमे। तीनों लोकन घूमे ना। एहन जे भगवान से अपना भगत के कल्याण करे के लेल भगवान लीला धारण करै छथि, तैं हुनकर लीला के ब्रह्मा जी तक नहीं बुझि पाबै छथिन। तेने ब्रह्म हृदय आदि कवय मुह्यंत यत सूरय। ब्रह्मा जी के जिनका डायरेक्ट वेद के ज्ञान दिलखिन, डायरेक्ट ब्रह्मा जी के जन्म दऽ के वैकुंठ के ब्रह्मलोक के राजा बना दिलखिन, ओ हिनकर लीला नहीं बुझि पेलथि। ब्रह्मा जी के मोह भऽ गेलनि। कथा हेतै आगू। ग्वाल बाल के हरण कऽ लेलखिन। इंद्र के सेहो अभिमान भऽ गेलनि जे इंद्र देवकी मैया के कोख में जखन भगवान रहथिन तऽ स्तुति करे लेलखिन, आ जाकि भगवान ओ जलखे करे ले बैसलखिन आके जमुना नदी के कात में, तऽ कहलखिन ई कतौ भगवान है, ई तऽ क्यों ऐंठ खा रहल छै? ग्वाल बाल प्रेम से खुआ रहल छथिन, तऽ प्रेम में भगवान तऽ ऐंठ खाय ले तैयार छथि। लेकिन इंद्र कहलखिन, ब्रह्मा कहलखिन ना, ई भगवान नहीं। आ जखन गोवर्धन जी के पूजा करेलखिन, इंद्र कहलखिन ई भगवान नहीं। सांबर तक मेघ बजा कहलखिन डुबा धक ब्रजमंडल के। ब्रजमंडल में आंधी तूफान, भगवान कहलखिन रुकि जाओ, ढंग से हम संठ कऽ दै छी हम। बस गोवर्धन पर्वत के उठा लेलखिन। 7 दिन तक पानि दैत दैत बेचारा के जेहो टंकी में पानि रहै खत्म। जल नल योजना शॉर्टकट सब, एगो रति पानि नहि बचलै, आब कतऽ से पानि देथिन? अपनो पीबै पर मे आफत भऽ गेल। तखन चरण पर आबि कऽ खसलखिन। एहन जे भगवान हुनका परम सत्य कहि कऽ प्रणाम केलखिन। सत्यम परम धीमहि। धीमहि मने गायत्री मंत्र में धीमहि शब्द छै। धीमहि मने ध्यायामि प्रणमामि नमामि नमस्करोमि। धीमहि मने ध्यान करता हूं, प्रणाम करता हूं। किसको प्रणाम करता हूं? सत्यम परम सच्चिदानंदम श्री कृष्णम परम परमेश्वरम। जे परम परमेश्वर छथि, सच्चिदानंद छथि, वह राम, वह कृष्ण छिया, वह महादेव छियथि, वह दुर्गा छियथि, सब एके छियथि। एक ज्योति भवे द्वेधा। जतेक जेहन मुँह वाला भगत सब, तेहने मुँह भगवानों को बदलि जाइ छै। जेहन जेहन कामना करबै ने, तेहन तेहन देवता। और यदि एक सोच रहते, एकेटा भगवान, जेना आकाश में अहाँ चंद्रमा देखबै, चंद्रमा तऽ एकेटा छथिन, लेकिन देखनहार तऽ लोग अनंत छै, सब अपन अपन नजर से देख रहल छै। ठीक तहिना महाराज भगवान एक छथिन। राम कृष्ण तू सीता व्रज रानी राधा, तू बांछा कल्पद्रुम हारिणी सब बाधा, माँ जग जननी जय जय। तऽ मना तऽ रहल छियनि भगवती दुर्गा के, लेकिन कहै छनि अहीं राम छी और अहीं कृष्णो छी, अहीं ब्रजरानी राधा सेहो छी, अहीं जानकी जी सेहो छी, अहीं काली सेहो छी। कालातीता काली, अहीं काली छी, अहीं सब छी। एकर अर्थ की छै? भगवान एक छथिन, लेकिन हम अहाँ अनेक छी। तऽ भगवान सोचै छथिन, एकरा किया लगतै जे महाराज असगरे छथि भगवान, हल्लुक नहि तऽ पढ़ि देता। तऽ भगवानो ओतेक बनि जाइ छथि भिन्न भिन्न। कियाकि यदि अहाँ सोचियौ जे पूरा भारत देशमे एकेटा गाम होइतै, कतेक मारि होइतै। तैं अलग अलग गाम, गामोमे अलग अलग वार्ड, अलग अलग महाराज टोल बना देलखिन, अलग अलग नगर, अलग अलग जिला, अलग अलग महाराज राज्य, अलग अलग देश सेहो भगवान बना देलखिन, जे ककरो दिक्कत नहीं है भाई। कतौ से व्यक्ति हमरा भजन करत तऽ हमरे प्राप्त करत, चाहे दुर्गा के भजन करे, चाहे काली के भजन करे, चाहे कृष्ण, चाहे राम, चाहे हनुमान जी, चाहे महादेव। अरे ककरो करू, लेकिन ई नहीं जे कहियो जे हमे करबा छी। नहीं, किनको ने किनको आश्रय अहाँ लऽ लिअ, पहुँचबे ओतै। सब गोटे जे रास्ता पकड़बै ने, से जाके एनएचए में जाके मिलतै, पहुँचनाइ छै। एहन जे भगवान परम परमेश्वर, हुनका प्रणाम केलखिन। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। धर्म प्रोझित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सताम। दोसर श्लोक में चारिटा विषय वस्तु के प्रतिपादन केलखिन। अधिकारी च संबंध विषयश्च प्रयोजन। ई जे भागवत ग्रंथ के प्रकट कऽ रहल छै, ते भागवत में छै की? किया सुनै लेलियै अहाँ सब? एकरा सुनै के अधिकार ककरा छै? एहिमे छै की महाराज? अधिकारी च संबंध, एहिमे संबंध कथी के छै? रिलेशन, ककर रिलेशन छै? और की प्रयोजन छै भागवत के प्रकट करे के, जखन एतेक रास वेद शास्त्र पुराण सब रहे तखनो? तो कहलखिन, देखियौ, शास्त्र पुराण बहुत रास छै, लेकिन जखन कलयुग अबै छै ने, तऽ बड़ा दुविधा भऽ जाइ छै महाराज, कियाकि सभक बुद्धि अलग अलग वाला भऽ जाइ छै। अभी अलग अलग बुद्धि वाला व्यक्ति के केना कल्याण? एकटा बुद्धि नहि छै व्यक्ति के। हमरा अहाँके लगैत है जे हम एक छी, लेकिन बुद्धि हमर अहाँके 32 तरह के है। जेना एकटा स्त्री के 32टा पति भऽ जाओ तऽ ओकर जे दशा हेतै, सएह दशा आइ काल्हि कलयुग में जन्म लै वाला व्यक्ति के छै। ओकर मालिक एकटा नहि, ओ जे कहता सेहो गप करब, अहाँ एलहुँ सेहो करब, अहाँ जे कहलहुँ हँ ठीक कहै छी, बिंदु जे कहलथि हँ ठीक कहै छी, ब्रजकिशोर जी जे कहला सेहो मानि ले, आशुतोष जी जे कहता से, बलराम जी जे कहता से मानबे करब। सभक गप सुनि सुनि के अंत में ई दिमाग ओहि व्यभिचारणी स्त्री सनक भऽ जाइ छै, जकर 32टा पति हो। अपन स्वयं निर्णय लोक नहि कऽ पाबैया, कियाकि धर्म ग्रंथ बहुत तरहक छै, सब अलग अलग विचार दै छै महाराज। अलग अलग तरहक विचार के कारण ओहिमे कपट आबि जाइ छै। आ कपट केलासँ कलयुगमे कल्याण होयवला नहि छै। आब जेना कोनो भक्ता कहलक जे ई जे कऽ लेब एना भऽ जायत, ई कबुला कऽ लिअ फलाना कामना के लेल, उदाहरण दै छी। आब एहि देवताके मनोरथ केलहुँ, हे देवता ई जे हमर पूरा भऽ जाय तऽ अहूँके हम एना कऽ देब, आ यदि कहीं ओ पूरा नहि भेलै तऽ एहन देवताके तऽ उठा कऽ फेंक देबै, हमर कबुला पूरा नहि भेल। और यदि अपन नहि पूरा भेलै तऽ दोसरो के जा कहतै ई देवता के नहि करिय पूजा, ई देवता तोरा नहि सुनै छै। स्तोत्र रहै छै पाठ करे के लेल, नीचा में लिखल रहै छै ई जे पढ़त तकरा धन हेतै, संपत्ति हेतै, विद्या हेतै, पुत्र हेतै, ओकरा लागत लोक पढ़ल भेल। आ यदि नहि भेलै तऽ ई पढ़ला से नहि किछु भेल। ई भेलै कपट। कपट की भेलै? ओहि नीचा में फल किया छै? बच्चा के लोभ देखा के ओकरा स्कूल पठायल जाइ छै। अहाँ जे स्कूल चलि जायब बौआ, अहाँ जे एबै तऽ अहाँ लए हम सुन्दर सुन्दर मिठाइ राखब, सुन्दर चॉकलेट देब, अहाँ लए कपड़ा कीन के नेने आयब। ई लोभ देने भेलै जे ओहो लाते ओ सन्मार्ग पर जाय। एकर मतलब कि आब परसों से चॉकलेट नहीं देबा तऽ स्कूल नहीं जेबै, हाँ? तखन मुक्का लगतौ। फेर एक दिन चॉकलेट देलियो के मतलब सब दिन होइ छै कि नहीं? ठीक, धर्मो वएह चीज छै। धर्म व्यक्ति के पहले लोभ देखा के नीक रास्ता पर आनल जाइ छै ओकरा, और जखन नीक रास्ता पर आबि गेलै तखन तऽ ओकरा त्याग करऽ पड़तै, तपस्या करऽ पड़तै महाराज। लेकिन लोक सोचि लै छै पहिले जकाँ जेना पहिलुक दिन चॉकलेट भेटल तहिना अंतिम दिन तक चॉकलेट भेटैत रहै, लेकिन ई केना हेतै? ओहिके कारण धर्म में विकृति आबि जाइ छै और एहन धर्म व्यक्ति कल्याण नहि कऽ पाबै छै। तऽ धर्म प्रोजित कैतवोत्र परमो निर्मत्सराणाम सता। धर्म एहन हो जाहिमे कपट नहि हो। शूर्पणखा कपट कऽ के लेन भगवान लग। पंचवटी सो गई एक बारा, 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 देखी बिकल भई जुगल कुमारा, देखी बिकल भई जुगल कुमारा, रुचिर रूप धरि प्रभु पहियाए, सुचिर रूप धरि प्रभु पहियाए, बोली बचन बहुत मुस्काए, बोली बचन बहुत मुस्काए। शूर्पणखा केहन रहे महाराज? दुर्मुखी, ओकर मुंह बड़ा खराब रहे, वृकोदरी, पेट नमहर नमहर रहे, कूप गभीराक्षम, इनार जकाँ आँखि रहे ओकर, गाल विचित्र, दांत रहे एहन एहन टाक हाथी के दांत जकाँ। लेकिन जखन भगवान राघवेंद्र सरकार सीताराम जी के देखलखिन तऽ ओकरा लोभ भऽ गेलै मन में, और ओ महाराज ओ माया के द्वारा रूप के निर्माण कऽ के ब्यूटी पार्लर में जाके मुख काया पलट केंद्र में जाके मुंह कान के बना के राम जी लग में आबि गेलै। राम जी से कहलखिन सरकार एहि 14 भुवन घुमलहुँ, हमरा कतौ अपना समान बर नहि भेटल, मम अनुरूप पुरुष जग नाही, लेकिन मन माना कछु रूप तुम्हारी, ताते अब लगी रहो कुवारी, मन माना कछु। हमरा अपना सनक सुंदर कतौ कियो नहि भेटल, लेकिन अहाँके देख के लगैया जे अहाँ चलि जायब, छी तऽ नहि हमरा सनक, लेकिन एडजस्ट कऽ लेब कोना। भगवान कहलखिन देखियौ जेना हमर शौक जरल हुए बियाह करै लए, एकर मन देखियौ, एकरा के लिए हम कहि कहि लए। भगवान तऽ भीतर से बाहर तक पूरा सिटी स्कैन कऽ के तो सबके देखे वाला। अहाँ दुनिया के कहि देबै तऽ दुनिया अहाँके मानि ले, लेकिन भगवान के जाके जे कहबै नाम जे हम बड नीक लोक छी कि बड खराब छी, भगवान लगमे तऽ सबटा हिसाब किताब छै ने हुनका लगमे। हरेक व्यक्ति के बैलेंस शीट भगवान लगमे छै, और ओ फाइनल अकाउंट उल्टा के तऽ देखते छथिन डी आर सी आर जे की छै भाई। तऽ भगवान के की कहबै? भगवान एको बेर नहि तकलखिन शूर्पणखा जे एतेक बॉल सीमेंट सब लगा के आयल रहे, ओ जे एको बेर भगवान ताकि दैथिन से शौक जरले रहि गेलै। भगवान एको बेर नहि तकलखिन। सीत ही चितय कहीं प्रभु बाता, गप करै छथिन शूर्पणखा से, लेकिन ताकै छथिन जानकी जी दिस। जानकी जी के देख के शूर्पणखा के जवाब देलखिन जे अहै कुमार मोर लघु भ्राता, हे शूर्पणखा अहाँ यदि अहाँके इच्छा है विवाह करैके तऽ हमरो जे छोटका भाय लक्ष्मण कुमार छथि, जाउ जाके बियाह कऽ लिअ। तेहन बियाह भेलनि, लक्ष्मण जी नहि बियाह केलखिन, नहि बियाह करै योग्य रह देलखिन, नाक कान काटि देलखिन, हेडमास्टरे साहब में पठा देलखिन भगवान अपने शेषनाग। कहे के तात्पर्य, और वह शूर्पणखा जखन अगिला जन्म कुब्जा बनले, की बनले? कुब्जा। और कुब्जा बन के जखन भगवान लग में एलनि तो भगवान हृदय से लगा लेलखिन कुब्जा महारानी। कियाकि एहि बेर ओ ब्यूटी पार्लर नहीं गेल रहे महाराज, जेहने मुंह कान रहे तेहने लऽ के भगवान लग में आबि गेलनि। भगवान कहलखिन निर्मल मन जन सो मही पावा। अहाँ जेहने छी ने, अच्छा माता पिता लग में लोग जाइ छै तऽ श्रृंगार कऽ के जाइ छै, पति लग में लोग कहुना के रहे, अपना माता पिता लग में लोग कहुना के, दुनिया में जखन जाइए लोग तखन अपन शौक श्रृंगार करैए। कियाकि लोग के बुझल छै जे माँ और हमर पिताजी हमरा बढ़िया जकाँ चिन्है छथि बच्चे से, हम जे कतबो केहनो कऽ लेब किछु कऽ लेब तऽ हमर तऽ महाराज ओ बुझै छथि सबटा बात। तऽ भगवान से बेसी पैघ बात और के बुझथिन? तऽ भगवान लगमे जहिना छी तहिना व्यक्ति के चलि जेबाक चाही। तऽ भगवान के कपट प्रिय नहि छनि तऽ शूर्पणखा के स्वीकार नहि केलखिन। और जखन कपट रहित भऽ कऽ कुब्जा महारानी एलखिन, वएह शूर्पणखा कुब्जा बनि गेलै अगिला जन्म में, तऽ भगवान हृदय से लगा लेलखिन। इएह भगवान छथिन। तऽ भगवान कहै छथिन जे जे व्यक्ति के मन में कपट छै, ईर्ष्या छै, द्वेष छै, दुश्मनी छै, डाह छै, कनि और कनि नीचा कहू मैथिली भाषा में तो सोतिनिया डाह, मत्सर मने लोग नहीं बुझते, सोतिनिया डाह कह दियो तुरंत बुझ जते, अर्थ एके भेले भाई। कहलखिन एहन व्यक्ति भागवत कथा सुने के अधिकारी नहीं। भागवत कथा के अधिकारी के तो निर्मल मन जन सो मोहि पावा। निर्मल मन जन सो मोहि पावा। मोहि कपट छल छिद्र न भावा। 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 एहन जे कपट, एहन जे छल, तकरा त्याग कऽ के जखन भगवान लगमे जेबनि आ कहबनि सरकार अहाँ तऽ हमरा चिन्हते छी, हम अहाँके की कहब, अहाँके हम की कहब जे हमरा की चाही नहि चाही, अहाँ तऽ सबटा जनै छी सरकार, अहाँके जे नीक लागै हमरा लेल से करू। तऽ भगवानके हृदय प्रसन्न भऽ जाइ छनि। तखने निगम कल्प तरोर गलितम फलम सुख मुखाद मृत द्रव संयुतम, तखने वेद रूपी कल्प वृक्ष के परिपक्व फल श्रीमद् भागवत महापुराण जे श्रीमान सुखदेव जी महाराज जगत के परसलखिन। अहाँके मोन ठीक रहत ने तखने जे केओ जूसो पीबै लए देत ने तऽ नीक लागत, आ ई जे रहो खट्टा तऽ जूसो खट्टे लगै छै, ई यदि तित रहो तऽ सुंदर दूधो तिते लगै छै भाई। तैं भीतर यदि मीठ तखने बाहरो मीठ, और यदि भीतर खराब तऽ बाहरो खराब। आँखि खराब भऽ जाइ छै तऽ सब चीज खराबे लगै छै कि नहि लगै छै से कहू? मोन खराब रहत तऽ कोनो चीज नीक लागत अहाँके? लोक कहै छै नहि बाज नहि नीक लगै, गीत बंद कऽ दे। जे गीत सुनला से लोक के हृदय नीक भऽ जाइ छै, आ मोन खराब रहत तऽ बंद कऽ दी बाजा नहि नीक लगै। एकर मतलब भीतर ठीक तखने बाहर ठीक। तऽ भगवानो के भक्ति तखने बढ़िया लागत जखन अंतःकरण अहाँ पवित्र करब तखन। दुश्मनी के हटा के निर्मत्सर मने ककरो से द्वेष नहीं करबाक चाहिए, सबसे कर लो प्रेम जगत में कोई नहीं पराया। एहि जगत में ककरो से दुश्मनी नहीं करू। कतेक दिन के लेल भगवान हमरा अहाँके उर्दा देलथि, क्षणभंगुर जीवन की कलिका कल प्रातः काल खिली न खिली। फूल के ककरो से दुश्मनी नहीं होइ छै तैं सब पसंद करै छै। फूल कोयल से सब प्रेम करै छै, ओकर हृदय पवित्र छै तऽ सब ओकरा से प्रेम करै छै महाराज। आ कौआ के हृदय छै महाराज चांडाल सनक, तैं ओकर भाषा ककरो बढ़िया नहीं लगे छै। ताहि दुआरे सबसे प्रेम कऽ लिअ, कियाकि कहिया टिकट कटि जायत तकर कोनो ठीक नहीं छै। जगत में कोई न परमानेंट, जगत में तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, तेल चमेली चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमाने, जगत में कोई न परमानेंट, जगत में कोई न परमाने। हरि बोल। हरि बोल। आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट रे भैया, जगत है रेस्टोरेंट रे भैया, जगत है रेस्टोरेंट, आवागमन लगी दुनिया में, जगत है रेस्टोरेंट भैया, जगत है रेस्टोरेंट, ओ जगत है रेस्टोरेंट रे भैया, जगत है रेस्टोरेंट। अंत समय में उड़ जाएंगे, अंत समय में उड़ जाएंगे ये सारे तंबू टेंट, जगत जगत में कोई न परमाने, जगत न परमाने, जगत में कोई न परमाने। अरे मीट मीट ताली बजा के सब गोटे मस्ती में। आज को हेत है जे बस के हम ही सबटा चलि जेबै, नीक लोक सब रहि जेतै, पैघ लोक रहि जेतै, लेकिन नीक लोक हो चाहे केहनो हो, खराब हो, सबके जाय पड़तै दुनिया से। राष्ट्रपति चाहे जनरल कर्नल, चाहे हो लेफ्टिनेंट रे भैया, चाहे हो लेफ्टिनेंट, ओ चाहे हो लेफ्टिनेंट रे भैया, चाहे हो लेफ्टिनेंट, काल सभी को खा जाएगा, काल सभी को खा जाएगा, ये काल सभी को खा जाएगा, काल सभी को खा जाएगा, चाहे संगति कर लो, ये सच्ची गवर्नमेंट रे भैया। ये सच्ची गवर्नमेंट। गवर्नमेंट में सरकारी नौकरी। साधु संत की संगति कर लो, ये सच्ची गवर्नमेंट रे भैया। ये सच्ची गवर्नमेंट। कोरोना काल में सबको पता चलल है प्राइवेट वाला सब कते दिक्कत भेलै, आ सरकारी वाला सब ठीक रहे। सरकारी नौकरी सरकारी नौकरी होइ छै। तैं बिहारक लोग दिन राति रहै छै महाराज सरकारी के पाछू। साधु संत की संगति कर लो, ये सच्ची गवर्नमेंट रे भैया। ये सच्ची गवर्नमेंट। भैया, ये सच्ची गवर्नमेंट। भैया, ये सच्ची गवर्नमेंट। लाल सिंह कहे इस दफ्तर से, लाल सिंह कहे इस दफ्तर से, लाल सिंह कहे इस ऑफिस से, लाल सिंह कहे इस ऑफिस से, अरे मत होना एबसेंट जगत कोई न परमाने जगत का, कोई न परमाने जगत का, कोई न परमाने। तेल चमेली चंदन साबुन, चंदन साबुन, चाहे लगा लो सेंट जगत में कोई न परमाने जगत में, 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 कोई न परमाने। बोलिए प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। ते शौनक जी महाराज सूत जी से छटा प्रश्न केलखिन हैं। पहिलुक प्रश्न केलखिन जे जीव के कल्याण केना हेतै से हमरा कहू। दोसर प्रश्न केलखिन जे भगवान के अवतार किया होइ छनि से कहू। अवतार होइ छनि तऽ कतेक अवतार होइ छनि, तेसर प्रश्न केलखिन। चारिम प्रश्न केलखिन जे शास्त्र अनंत छै, एक आधटा नहि छै, समस्त शास्त्र के निचोड़ की छै से हमरा कहू। पांचम प्रश्न केलखिन जे जीव के लक्ष्य की छै से कहू। और सातम प्रश्न केलखिन जे धर्म किनकर शरण में जाइ छथि जखन भगवान एतऽ से चलि जाइ छथि धराधाम के छोड़ि के, धर्म कम शरणम गत, धर्म के रक्षा तऽ भगवाने करै छथिन, आ भगवाने जखन चलि गेला तऽ धर्म कम शरणम गत। एहि सातटा प्रश्न पर में संपूर्ण भागवत के कथा सूत जी महाराज सुना रहल छथिन। लेकिन सूत जी महाराज सबसे पहिले अपन गुरु के वंदना केलखिन, गुरु के ध्यान केलखिन। सूत जी महाराज के जे गुरु जी छथिन सुखदेव जी महाराज हुनकर नाम छियनि। बोले प्रेम सुखदेव जी महाराज की जय। सुखदेव जी महाराज के ध्यान केलखिन। केहन सुखदेव जी? तो यम प्राव्रजंत मनुपेत मपेत कृत्यम द्वैपायनो विरह कातर आजुहाव पुत्रेति तन्मयतया तरवो विनेदुः तम सर्वभूत हृदयं मुनिमानतोऽस्मि। भगवान वेद व्यास जी के पुत्र के नाम छनि सुखदेव जी। और सुखदेव जी के छिया? कहलखिन स्कंद पुराण में कहै छथिन जे नंद नंदन रूपस्तु श्री शुक भगवान ऋषि। स्कंद पुराण कहै छथिन जे साक्षात भगवान श्री कृष्ण नंद नंदन सुखदेव जी महाराज के रूप में एलखिन है व्यास जी महाराज के पत्नी के कोख से। कैसियो के आवाज पाछू को बॉक्स में दियो तो हल्का। भोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। ठीक है, कम है। तो सुखः नंद नंद रूपस्तु सुखदेव जी स्वयं भगवान छिया। हिनकर जन्म केना भेलै? कहलखिन एकर इतिहास बड़ा लंबा चौड़ा छै। व्यास जी महाराज तपस्या केलखिन, देवी भागवत के अनुसार तो अग्नि कुंड से सुखदेव जी महाराज के जन्म भेलै, माँ के कोख से नहीं, देवी भागवत के अनुसार। लेकिन श्रीमद् भागवत महापुराण में कहै छथिन जे 12 वर्ष तक माए के कोख में रहलथि। तऽ ई दू तरहक बात किया भेलै? कहलखिन अलग अलग कल्प के कथा छै महाराज, एक कल्पक बात नहि छियै। ताहि पर मोन के जे छै से बेसी दोहरेबाक काज नहि छै। जखन जखन भगवान के जना मोन होइ छनि तना भगवान प्रकट होइ छथिन। भगवान यदि समुद्र से प्रकट भऽ सकै छै, धनवंतरी बनि कऽ, कछुआ बनि कऽ भगवान प्रकट भऽ सकै छै, तऽ सुखदेव जी बनि कऽ आबि गेलखिन, कोन भारी बात छै भाई? तऽ व्यास जी के पत्नी के कोख में भगवान एलखिन। एलखिन तऽ 12 वर्ष तक रहि गेलखिन, 12 वर्ष तक बाहरे नहि निकलखिन। तऽ वेद व्यास भगवान बड़ा अनुरोध केलखिन। सुखदेव जी कहलखिन पिताजी बाहर जे आयब से बाहर गोलमाल छै वैष्णवी माया के, हम बाहर नहीं निकलब। तो भगवान के आबऽ पड़लनि। भगवान आबि कऽ सुखदेव जी से निहोरा केलखिन जे अहाँके हम पठेलहुँ जगत में भागवत के प्रचार करै लए, ज्ञान के प्रचार करै लए, और अहाँ बैस के अपन परमानंद के प्राप्ति कऽ रहल छी, बाहर निकलू। तो सुखदेव जी महाराज कहलखिन जे बाहर जायब से बाहर माया बड़ा घनघोर, जे केओ बाहर अबैया भीतर तक तो ठीक रहैया भाई, लेकिन जा कि एहि धरती पर में खसै छै, खसैत देरी माया पकड़ लै छै। जेना भूमि परतवा ढावर पानी, अजीब माया जीवही लपटानी। जेना आकाश से जे जल खसै छै ओ तऽ सुंदरे होइ छै, लेकिन जा कि माटि से स्पर्श भेल तऽ गंदा भऽ जाइ छै। माँ के कोख में बच्चा रहैया तऽ बाबाजीए रहैया। माय के पेट में बच्चा कहै छनि भगवान से, खूब स्तुति करै छनि। एवं स्तुवन ऋषि, गरुड़ पुराण में कहै छथिन जेना ऋषि मुनि महात्मा भगवान के आराधना करै छथिन तहिना माँ के कोख में बैस के बच्चा आराधना करै छै। गर्भे व्यादो श्मशाने च पुराणे या मतिर्भवेत्। चारि जगह एहन छै जतऽ जाके मन पवित्र भऽ जाइ छै। तऽ पहिलुक जगह गर्भ, दोसर जगह रोग, तेसर जगह मुर्दा जरबै काल में, आ तेसर जगह छै कथा सुनै काल में। ई चारि जगह लोक के मन बबाजिए सनक भऽ जाइ छै। लेकिन एतऽ से जाके विदा हो तो फेर ओहिना कोई ना। एते काल तऽ हम बाबाजी बनब, लेकिन गाम पर का गारंटी नहीं लेब। एते काल ठीक छै, हम 4 घंटा एलहुँ अहाँके सुनै लए, एकर मतलब ई नहि जे हम 24 घंटा एहिना रहब। ठीक छै, 4 घंटा अहाँके बात मानब। तऽ ई हमर बात नहि मानि रहल छी अहाँ, मोने के स्वभाव छै। कथा सुनै लए जेतै तऽ पवित्र भऽ जेतै। भगवान कहलखिन ठीक छै, अहाँ गारंटी दै छी जे अहाँके माया हमर नहि पकड़त। सुखदेव जी बाहर एला तऽ सीधे बाबाजी बनि कऽ चलि गेला जंगल। यम प्रव्रजंत मनुपेत, नहि मूड़न नहि उपनयन भेलनि, सीधे चलि गेलखिन। व्यास जी कनै छथि जंगल में। जखन व्यास जी खिहारलखिन सुखदेव जी जे रुकि जाओ बेटा, नहीं जाओ अहाँ। एकटा सरोवर में अप्सरा सब नहाइत रहथिन, नग्न भऽ कऽ स्नान करैत रहथिन। जाकि देखलखिन सुखदेव जी के जाय तऽ सब प्रणाम केलखिन, किनको लाज नहि भेलै। लेकिन ओते पाछू जे व्यास जी एलखिन तऽ सब अप्सरा अपन अपन कपड़ा पहिर कऽ बैस गेलै। व्यास जी के आश्चर्य लगलनि जे हमर बेटा 12 वर्षक जवान, द्वादश वर्षादारभ्य विंशति वर्ष पर्यंतम कौमारावस्था भवति। 12 वर्ष लऽ के 12 वर्ष के अवस्था में व्यक्ति जवान भऽ जाइ छै। प्राचीन काल में 12, 13, 14 यह उत्तम समय विवाह के होइ छलै। 12 वर्ष, 13 वर्ष और 14 वर्ष, ई अवसर अगर बीत गेल तकर बाद विवाह के उत्तम नहीं कहल जाइ छलै, कियाकि 12 वर्ष भेला पर व्यक्ति जवान भऽ जाइ छै। आब माया घेरते ताहिसँ पहिले माया के बंधन में बान्हि दियौ जकर मोन कतौ बौआइ नहि, ई सिद्धांत रहे। तैं हरेक व्यक्ति के घर में संस्कार सदाचार सब चीज रहै छलै लोक। आब तऽ महाराज समय, अब एहि पर हम एतेक बेसी विचार नहि देब। मुंडे मुंडे मतिर भिंडा, तुंडे तुंडे सरस्वती, जकर जकर जेहन बुझि तै अनुसारे फल। व्यास भगवान कहलखिन तऽ जवान व्यक्ति के देख के लाज हेबाक चाही, हम तऽ बूढ़ झुनकुट छी। तो अप्सरा सब कहलखिन सरकार अहाँके जे बच्चा गेला ओ तऽ एहन छथिन जे हुनका ई बुझले नहि छनि जे के स्त्री और के पुरुष, सबमे केवल भगवान के देखै छथिन। लेकिन अहाँके तऽ बुद्धि में विचार है जे स्त्री छियै पुरुष छियै, ताहि दुआरे अहाँके देख के लाज भेल। एहन सुखदेव जी महाराज के प्रणाम केलखिन। बोली प्रेम सुखदेव भगवान की जय। माने एहन परिव्राजक जगत में भऽ सके कियो जे माँ के कोखे से महात्मा बनि गेलै महाराज, ओ सामान्य व्यक्ति नहीं भऽ सके। एहन सुखदेव जी महाराज के जखन दया लगलनि हमरा सब पर में, तऽ भागवत रूपी दीप जरा के एहि अन्हारमे डूबल हमरा सबके उबारि देलथि। यदि ओ भागवत नहि प्रकट करथिन तऽ हमसब डूबले रहि जैतहुँ, अन्हारेमे रहितहुँ। एहन सुखदेव जी महाराज के प्रणाम केलखिन हैं, देवी सरस्वती नर नारायण के प्रणाम, व्यास जी के प्रणाम कऽ के सूत जी महाराज प्रवचन कऽ रहल छथि। और सूत जी महाराज कहै छथिन, पहिलुक प्रश्न की रहनि सौनक जी के, जे जीव के कल्याण केना हेतै? ई पहिलुक प्रश्न छियै, याद रखबै सब गोटे। पहला प्रश्न क्या है? जीव का कल्याण कैसे होगा? कहलखिन जीव के कल्याण तखने हेतनि जखन जीव जगदीश के सेवा करतनि। सबई पुंसाम परो धर्मो यतो भक्ति रधोक्षरे। हरेक जीव के पहिलुक कर्तव्य छी जे भगवान को भजन करे, तहने दोसर काज करे। पहिलुक काज भजन, दोसर काज भोजन, और तखन महाराज तेसर काज छियै संसारक काज। ई एहि तरह क्रम छियै। और पहिले भोजने, तखन संसारक काज, समय बचल तऽ कखनो काल अगरबत्ती लेस देबै, नहीं मोन है तो सेहो नहि लेसबै। तऽ ई बढ़िया बात, एहन जीव के कल्याण नहि हेतै महाराज। जे अहाँके अन्न दऽ रहल छथि, जे अहाँके साँस दऽ रहल छथि, ऑक्सीजन दऽ रहल छथि, जे अहाँके अग्नि दऽ रहल छथि, जे अहाँके पूरा संसार दऽ रहल छथि, ओहि मालिकके कमसँ कम ड्यूटी तऽ कमसँ कम एको घंटा करियौ, ओहिके बाद 23 घंटा दुनियामे दियौ। यद्यपि जकरा पर 23 घंटा देबै से अहाँके एको घंटा नहि देत समय आयत, आ जकरा 1 घंटा देबै ओ पूरा जीवन अहाँके दऽ देने अपन। ताहि दुआरे एहन भगवानके व्यक्तिके भजन तखने जीवके कल्याण हेतै महाराज। तस्माद एकेन मनसा भगवान सात्वताम पति, एक मन से भगवान कथा सुनू, कीर्तन करू, ध्यान करू। वह भगवान भिन्न भिन्न रूप धारण कऽ के भगत के रक्षा करै छथिन। तऽ भगवान के अवतार कते होइ छनि? तऽ कहलखिन महाराज भागवत के अनुसारे भगवान के 24 प्रकार के अवतार होइ छै, 24 टा। पहिलुक अवतार के नाम सनकादिक अवतार, सनक सनंदन सनातन सनत कुमार, मत्स्य अवतार, कूर्म अवतार, कच्छप अवतार, बाराह अवतार, नरसिंह अवतार, राम अवतार, परशुराम अवतार, कृष्ण अवतार, धन्वंतरी अवतार, अनेक अवतार। अंत में बुद्ध और कल्कि अवतारी 24 टा अवतार के वर्णन आगू अहाँ कथा सुनबै। लेकिन अवतारों के जे अवतारी छथि हुनकर नाम छनि श्री कृष्ण। एते चांस कला पुंस कृष्णस्तु भगवान स्वयं, ई स्वयं छियै। आन कत महाराज अंश रूप में पठेलखिन, लेकिन जखन कंस के अत्याचार भेलै महाराज, गोपी सबके प्रार्थना पर भगवान स्वयं एलखिन, ककरो पठेलखिन नहीं, भगवान अपने एलखिन। भगवान के अवतार किया हुई छै? तो कहलखिन महाराज इंद्रारि व्याकुलम लोकम रीडयंति युगे युगे। जखन देवता, ब्राह्मण, साधु, संत, महात्मा, पतिव्रता नारी, समस्त जीव दुखी भऽ कऽ आर्त स्वर से पुकार करै छथिन, हे नाथ पाप बढ़ि गेल, अधर्म के वृद्धि भऽ रहल छै, हमर सबके बचाओ प्राण। तब तब धरि प्रभु विविध शरीरा, हरहि कृपा निधि सज्जन पीड़ा। तखन तखन भगवान अबै छै। भगवान जखन अबै छथिन तऽ भगवान की की केलखिन, ऋषि मुनि महात्मा ओकरा रचना करै छथि, ओकरे नाम छै श्रीमद् भागवत महापुराण। श्रीमद् भागवत महापुराण की छियै? तऽ समस्त शास्त्र के निचोड़ छै। चारिम प्रश्न सएह केने रहथिन, शास्त्र बहुत छै, निचोड़ की छै से कहू। तऽ सर्व वेदेतिहासानाम सारम सारम समुद्रतम सौ तु संश्रावयामास महाराजम परीक्षितम। समस्त वेद पुराण के निचोड़ छथिन श्रीमद् भागवत महापुराण। अगर जीवन में केवल श्रीमद् भागवत कथा सुन लिया तो चारू वेद, 6 शास्त्र, 17 पुराण, महाभारत, 104 टा उपनिषद सब सुनै के फल व्यक्ति के एके बेर में प्राप्त हो जाइ छै। एतेक समय नहीं है सबटा सुनब, लेकिन अगर इतनी सुन लेब तो कल्याण हो जात। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की। गोविंद जय जय गोपाल जय जय गोविंद, गोविंद जय जय गोपाल जय जय, गोविंद जय जय गोपाल जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय जय, राधा रमन हरि गोविंद जय वह श्रीमद् भागवत महापुराण समस्त वेद के निचोड़ छी जे सुखदेव जी महाराज राजा परीक्षित के सुनेने रहथिन। तो प्रश्न केलखिन जे कोन युग में भागवत कथा के निर्माण भेलै से हमरा कहू। तो द्वापरे समनुप्राप्ते तृतीय युग पर्यये, वर्तमान जे चतुर्युगी चलि रहल है, एहि चतुर्युगी के 28म द्वापर में पराशर जी महाराज के पुत्र वेद व्यास भगवान का जन्म भेलै। बातचीत बंद करू, बोले प्रेम से व्यास भगवान की जय। वेद व्यास जी के रूप में भगवान का अवतार भेलै। वेदांश चतुरो भाग, व्यास जी महाराज वेद के चारि भाग कऽ देलखिन। पहले वेद एक रहथिन, तऽ ऋग यजु साम अथर्व, ऋग्वेद सामवेद यजुर्वेद अथर्ववेद चारि भाग कऽ देलखिन। लेकिन तैयो संसार के कल्याण नहि देखलखिन जे हेबाक चाही। जे ज्ञानी रहे से सब तऽ पढ़ि लै छलथि, आ अज्ञानी के जे पढ़बे ले जाय तकरा कलह करऽ लगैए, तू हमरा सिखेमा, हम अपने ज्ञानी छी। तऽ देखलखिन जे लगी क्लिष्ट छै वेद, तकरा और कनि हल्लुक कऽ दिए। तऽ वेद के 6 भाग कऽ देलखिन अलग अलग। पहिले 4 केलखिन आ ओ 4 के कएटा कऽ देलखिन? 6। 6टा षडंग वेद कहै छै ओकरा। वेद के 6टा अंग छै जकरा शास्त्र कहल जाइ छै। शास्त्र 6टा, शिक्षा, कल्प, निरुक्त, छंद, व्याकरण, ज्योतिष, ई 6 गो शास्त्र देलखिन। लेकिन तैयो तहिना के तहिना तहन उपनिषद प्रकट कऽ देलखिन तऽ सैकड़ो उपनिषद भऽ गेलै। मुख्य रूप से 10टा उपनिषद लोक के प्राप्त होइ छै। तखनो जखन समाज के कल्याण नहि भेलै, समाज शास्त्र के बटोरे से बेसी भौतिक वस्तु के बटोरे में लागल रहै छै। मोबाइल यदि एहि साल 15,000 के लेलहुँ तऽ टारगेट रहै छै अगिला साल कम से कम 25,000 के लिए, सएह ने रहै छै? और यदि 25,000 तऽ लोक सजेशन दै छै, आब तऽ अहाँके आइ फोन लऽ लेबाक चाही, अभी तऽ अहाँ 10,000 वाला किया रखने छी, ई बढ़िआँ नहि भेल, नहीं रे, कनि बढ़िआँ लिअ, पैशन प्रो लिअ तऽ पल्सर लिअ, आब अहाँके पल्सर शोभा नहि दे, बुलेट लिअ। तऽ कहलखिन महाराज, भौतिकानाम च भावानाम शक्ति ह्रासम च तत्कृतम। अपन जीवन अपन सामर्थ्य व्यक्ति भौतिक वस्तु के संग्रह में लगा दै छथिन, शास्त्रीय वस्तु ने। ओहि आदमी के जाके पूछियो तऽ अहाँ घर में रामायण है? कहत ना। भागवत छै? नहीं है। सुंदरकांड रखने छी? तऽ नहीं, आब कीन कऽ अनबै। ओकरा घर में सब वस्तु छै, लेकिन यदि ओ जतेक रुपैआ में जेना ई मोबाइल अहाँके सस्तबे छै, बेसी महग नहि, यदि मानि लिअ 10,000 के छै तऽ 10,000 में कतेक ग्रंथ हेतै घर में, अहाँ सोचियौ। रामायण, महाभारत, गीता, वाल्मीकि रामायण, तुलसीकृत रामायण, असंख्य ग्रंथ। कबे से फायदा की हेतै महाराज? भागवत में देलखिन ग्रंथे भगवान छथिन। जे घर में शास्त्र छथिन वह घर में समस्त भगवान निवास करै छथिन महाराज। शास्त्र में भगवान छथिन। शासनोति इति शास्त्र, जो शासन करते हैं उसी का नाम शास्त्र है। लेकिन हम नाना तरह के वस्तु के संग्रह करै छी और वस्तु एक दिन नष्ट भऽ जाए। कतबो महग मोबाइल हो, 4 साल से बेसी टिक नहीं सके। कतबो बढ़िया फ्रिज हेतै, 15 साल से बेसी टिक नहीं सके। हरेक वस्तु नष्ट भऽ जाइ छै। लेकिन ई जे भागवत भगवान अहाँ सामने में देख रहल छियनि जे विराजमान छथि, ई हमर प्रपितामह के भागवत छियनि, जे 1932 ईस्वी के भागवत छै, यहाँ के सामने में छै। ई भागवत भगवान हमर प्रपितामह जे कथा करै छलखिन हँ, पंडित श्री चंद्रदेव झा, 1936 ईस्वी में हुनका मऊ बेहट पाठशाला में सरकारी नौकरी भेलै। अंग्रेज के टाइम रहे, 1947 में तो देशे आजाद भेलै हैं और 1946 में हुनकर गति भऽ गेलै। लेकिन गाम पर में ओतेक रास जे ग्रंथ राखल रहे महाराज, ओ ग्रंथ हमर सबके जीवन के चला रहल छै। मोबाइल यदि राखल रहिते तऽ हाँ, बाबा के मोबाइल छलनि चुटपुटिया, ओकरा कनि फ्रेम लगा के लोग रखते। लेकिन यदि बाबा ई भागवत के रखलखिन तऽ ई भागवत से ई 155वां नंबर भागवत भगवान के गद्दी छियनि, तऽ अहाँ सोचियो जे कतेक लाखों लोक के कल्याण ई भागवत भगवान कऽ रहल छथिन। ई धरोहर छियै हमर सबके। तैं अहाँ अपना घर में और किछु भले राखि सकी या नहीं राखि सकी, लेकिन धर्म ग्रंथ जरूर अपना घर में राखू। अपना घर के बच्चा के संस्कृत पढ़े के लेल प्रेरणा दियो। हमहूँ एकटा समय रहे जब हम कॉमर्स पढ़ैत रही, इंटरमीडिएट के एग्जाम हमर होय वाला रहे इंटर में, लेकिन हमर बाबूजी के सपना रहे जे अगर हमरा दूटा बेटा है तो एकटा बेटा के संस्कृत पढ़ाए। ज्येष्ठ भाईजी अपन कॉमर्शियल लाइन से, हम कहलिए भाईजी पढ़थिन कॉमर्स, हम जब संस्कृत पढ़े रहे। हमर चचे जी कॉमर्स के प्रोफेसर, तो पढ़ा लगलहुँ संस्कृत। बाबूजी के बड़ा कष्ट भेलनि, लेकिन भागवत भगवान के अद्भुत कृपा करबाक रहे, संस्कृत पढ़े के अवसर भेटल 2009 ईस्वी में। हम 2007 में मैट्रिक के उपरांत 2009 में एडमिशन करेलहुँ लगमा आश्रम में। और एक बाद ओ संदूक बंद रहे तऽ हमरा सबके पतो नहि रहै संदूक में की छै नहि छै, लेकिन पता नहि अपने आप एकटा ई संदूक राखल छै बड़ दिन से, कनि खोलि के देखिए। आ जखने जाइए छुबै लए तऽ लोक सम्हारे लए दौड़ाए, बाबा के छियै ने, एकरा टच नहि कऽ सकै छै। जे सब बाजत ओ सब कखनो एक बेर गेलखिन कतहु घूमै लए एकांत में, ओकरा जखन खोललियै तऽ ओहिमे महाराज धर्म ग्रंथ सब, ब्रह्मवैवर्त पुराण ओहि समय के, वाल्मीकि रामायण ओहि समय के, हरिवंश महापुराण, नरसिंह पुराण, श्रीमद् भागवत महापुराण। ये ब्रह्मलिपि छियै महाराज, पत्र वाला, ई एखुनका टाइपिंग नहि छियै। ब्रह्मपत्री जकरा कहै छियै ओ ब्रह्मपत्री छियै अहाँके। कहियो समय हेतै दर्शन करायब। और ओ जखन प्रकट भेलखिन महाराज तो एक बात चमत्कार, 2009 ईस्वी में हम एडमिशने करेने रहियै, 2014 ईस्वी में पहिलुक गद्दी भागवत भगवान के कथा से हमर माँ बाबूजी दादी माँ हमर पूरा दियाद के जते दादी माँ सब गोटे श्रवण केलखिन, ओहिके बाद चलि रहल छै। तऽ यदि अहाँ अपना घर में धर्म ग्रंथ के रखबै तऽ अहाँके बच्चा एक न एक दिन तऽ ओकरा जरूर देखतै, आ नहीं किछु हो तो कम से कम सेल्फी ले ले तो कम से कम जरूर देख लेते, भाई हमारे बाबा का पुस्तक मिल गया, एक सेल्फी हो जाए तो ओहो लाते कम से कम ओकरा देखे के अवसर प्राप्त होते। बोली प्रेम से भागवत भगवान की जय हो। तो यो कल्याण ने भले समाज का वेद व्यास भगवान महाभारत के प्रकट केलथि, जाहिमे 1 लाख श्लोक रहे, 17टा पुराण के निर्माण केलथि, मत्स्य पुराण, मार्कंडेय पुराण, भविष्य पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण, ब्रह्म पुराण, ब्रह्मांड पुराण, वायु पुराण, बाराह पुराण, विष्णु पुराण, वामन पुराण, अग्नि पुराण, लिंग पुराण, कूर्म पुराण, नारद पुराण, स्कंद पुराण, पद्म पुराण, ई सब पुराण के नाम छी। एतेक रास पुराण के निर्माण केलाक बादो लोक के बुद्धि नहीं ठीक भेलै, संसार में लागल रहे सबक बुद्धि। व्यास जी चिंतित भऽ गेलै। हिनकर चिंता के दूर करे के लेल देवर्षि नारद जी का आगमन भऽ गेलै। बोली प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय हो। बोली प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। देवर्षि नारद जी कीर्तन करे, गीत गवे, श्रीमन नारायण नारायण नारायण, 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 श्रीमन नारायण नारायण नारायण। हरि प्रेम से हरि बोल। श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, नारायण श्रीमन नारायण, नारायण श्रीमन नारायण, श्रीमन नारायण नारायण नारायण, के नाम के कीर्तन करे। व्यास जी महाराज के आश्रम पर में एलखिन। व्यास जी बड़ा चिंतित छै, एतेक रास काज केलाके बादो समाज नहि सुधरल। समाज सेवी लोक के होइ छै ने, एतेक केलहुँ आ तहियो कतहु के नहि। देवर्षि नारद जी आबि के ज्ञान देलखिन। देवर्षि नारद जी से पूछै छथिन, कहू जे हमरा में की कमी रहि गेल, हमर मन के शांति नहि भेट रहल। हम कखनो जाके अपना से पैघ लोक से कहै छियै जे हमरा में की कमी है। एतऽ कि अपना से पैघ व्यक्ति यदि कमी निकालि दिए तऽ लोक कहै छै एकर देह जरैत रहै छै हमरा से, तैं हमरा में खाली कमी देखैत रहै छथि। एतऽ तक कि अगर पिते कहि देथिन अपना संतान के तू गलत कऽ रहल छह, तो पिता पसंद नहीं पड़ै छथिन लोक के। असली पिता के जे पिता कोनो ऑब्जेक्शन नहीं करे, चाहे कतबो गलती बच्चा करे। असली माँ वह जे कतौ कमी नहीं देखो। असली पति वह जे अपना पत्नी में कमी नहीं देखो। और यदि कमी देख लेबै अहाँ तखन असली नहीं भेलिए। असली गुरु ओ गुरु ने जे अपना चेला में कमी देख के चेला के कहो जे इसको ठीक करो। हे गुरु जी के तो हरदम तम से उठल रहे छै। अजय गुरु जी नहीं नहीं चेला वाह पीठ ठोक खूब बढ़िया वेल डन। ओ गुरु जी खूब बढ़िया। ये संसारे से अब अगले अगर अहाँ गलती ककरो अहाँ देखा देबै तो ओकरा नफरत भऽ जेतै महाराज। लेकिन व्यास जी कहै छथिन जे हमरा में की कमी है से हमरा कहू। अस्ति मे सर्वमिदं त्वयोक्तम तथापि नात्मा परितुष्यते मे परावरे ब्रह्मणि धर्म तो व्रते स्नातस्य मे न्यूनमलम विचक्ष्व। हमरा में की न्यूनता है से कहू, हमरा में की कमी है से कहू। नारद जी कहलखिन असली कमी अहाँ में यह है कि भगवान अहाँ के पठेले जगत में एकटा ट्रैक निर्माण करे के लिए, एकटा रास्ता देखाबे ले। हाँ तो ततेक रास्ता बैसा देलिए हैं, मनुष्य कोन पर चढ़ते कतऽ चलते तकर ठीके नहीं छै। अगर एकटा शास्त्र रहते तो लोग घोड़ा पढ़ते, ततेक शास्त्रे भऽ गेलै कते पढ़ू। और यदि कहीं पांचटा शास्त्र पढ़ि लिया तो माथा पांच तरह, एहिमे ई लिखल छै, एहिमे ओ लिखल छै, एहिमे ई लिखल छै। और कलयुगी प्राणी के बुद्धि तो महाराज गड़बड़ छै। ओ गुरु का आश्रय नहीं करते, गुरु लग में नहीं जते पढ़े ले, अपने मने उल्टा के पढ़ते हो, ओ सिद्धांत ओकरा उल्टा पुल्टा लगे। शास्त्र जे छथिन समुद्र के समान छथिन। ध्यान दियो सब गोटे, एक बार प्रेम से कहियो सब गोटे राधे राधे। शास्त्र जे छथिन से समुद्र के समान छथिन। समुद्र में सब वस्तु छै, लेकिन समुद्र में नून सेहो छै, समुद्र में मोती सेहो होइ छै, तऽ समुद्र में नून सेहो होइ छै। अहाँके हरेक वस्तु तऽ भेटबे करत, लेकिन यदि कहीं प्यास लागि गेल तऽ नूनगर सेहो लागत। यदि अहाँ डायरेक्ट पानि पीबै लए जेबै तऽ नूनगर लागत। तऽ केना पीबाक छै महाराज? कहलखिन ओकरा प्यूरिफायर कऽ के, ओकरा आरो से निर्मल बना के, नमक निकालि के जखन ओकरे पवित्र कऽ के अहाँके बोतल में भरि के देब बिसलेरी, अहाँके छी बिसलेरी लावा। बिसलेरियो तऽ कतुको पानि छियै, ओकरो तऽ प्यूरिफायर कयल गेलै हैं कि बिसलेरी ओकर बापक छियै, कतौ से आनि कऽ देलकै। ओ तऽ कोनो पानि के पवित्रे कऽ के देलक ने, लेकिन पवित्र कऽ के देलक तऽ अहाँके नीक लागल। ठीक तहिना जखन गुरु लग में जाके बैस के शास्त्र के अध्ययन करबे तो शास्त्र अहाँके प्यूरिफायर कऽ के निर्मल बना के अहाँके देतै, तऽ अहाँके हृदय में प्रवेश करत। आ नहीं अपना मन से पढ़ऽ लगबे तऽ विश्वामित्र जी के मेनका आबि कऽ तब भंग कऽ देलकै, तऽ विश्वामित्र जी महाराज से अहाँके मन टूटि जायत। आ विश्वामित्र जी महाराज के प्रति यदि ग्लानि के भाव है तऽ नरक में जायब, कियाकि विश्वामित्र जी महात्मा जय महात्मा तै ने राम जी हुनकर शिष्य भऽ गेलखिन। मेनका किया एलखिन, किया मेनका के संगे 10 वर्ष तक रह पड़लनि विश्वामित्र जी के। विश्वामित्र जी सनक ब्रह्मर्षि के तप भंग कऽ देलकनि, शकुंतला के जन्म भऽ गेलै। आइ काल्हि के यदि गुरुजी एहन काज कऽ लेथुन, चेला कहते राम राम एहन गुरुजी। लेकिन राम जी जखन गेलखिन मिथिला विश्वामित्र जी के संगे, तो सतानंद जी वाल्मीकि रामायण पढ़ियो, विश्वामित्र जी के पूरा चरित्र सुनेलखिन। कना वशिष्ठ जी से मारि भेलनि, कना मेनका तप भंग केलकनि, कना शकुंतला सनक बेटी भेलनि, लेकिन राम जी खूब मोन से श्रवण केलखिन हेँ। हमरा सब सनक चेला होइते तऽ कहितिन एहने गुरुजी के छोड़ि दियौन, कहू तऽ एहने गुरुजी काज केलनि। राम राम। तैं गुरु के लोक नहि चिन्ह पाबै छथिन, भगवान के व्यक्ति लोक नहि चिन्ह पाबै छथिन। भगवान कहाँ चिन्हियो लेबै, लेकिन गुरु और संत के चिन्हनाइ बड़ा कठिन छै। ताहि दुआरे हे व्यास भगवान, जुगुप्सितम मे धर्म कृते अनुशासता स्वभाव रक्तस्य महान व्यतिक्रम। अहाँ भिन्न भिन्न धर्म ग्रंथ के निर्माण कऽ के सबके बुद्धि के चकरा देलिए। आब देखियौ, एकटा हम धर्म ग्रंथ के उदाहरण दऽ रहल छी। लोक बुद्धि किया विकृत होइ छै से हम कहै छी। एकटा श्लोक सुनियो अहाँ, न मांस भक्षणे दोषे। पहिले पूरा सुनबै, आ ई नहि जेकरा कट कऽ के रील बना के दऽ देबै जे व्यास जी कहि देलखिन। आइ काल्हि तऽ महाराज विचित्र बात छै, अहाँ पूरा डिटेल में कहबै ओ नहि सुनत, कनि टा के रील काटि के दऽ देतै व्यास जी कहि देलखिन। न मांस भक्षणे दोषे न च मद्ये न च मैथुने प्रवृत्ति रेषा जीवानाम निवृत्तिस्तु महाफला। मनुस्मृति में कहै छथिन जे मांस भक्षण करे में दोष नहीं, दारू पीवे में दोष नहीं, मैथुन परस्त्री गमन करे में दोष नहीं, प्रवृत्ति रेषा जीवानाम निवृत्तिस्तु महाफला। लेकिन ककरा लेल? तऽ जे ओकर आचरण छै, ओकर प्रवृत्ति छै, तकरा लेल। आ जे ओहिसँ निवृत्त भऽ गेल ओ महाफल के प्राप्ति करे। तऽ ककरा लेल महाराज? तऽ कहलखिन सिंह के मांस खाय में दोष नहीं लगतै। जे मांसाहारी प्राणी छै, जकर ओ आहारे निश्चित कयल गेल छै, जेना गिद्ध छै, गिद्ध अधम खग आमिष भोगी, रामचरितमानस में लिखल छै। अब जटायु जी तो महाराज सापे पकड़ के खेथिन, गरुड़ जी सापे आहार छै हुनकर, हुनका दोख नहीं लगते हैं। लेकिन गरुड़ जी के पिताजी जे कश्यप जी, ओ अगर पकड़ पकड़ के खाए लगता तो हुनका दोख लग जते हैं। दारू पीवे में कोनो दोख नहीं, लेकिन ककरा लेल? कहलखिन जकर ओकर प्रवृत्ति छै, अर्थात राक्षस। समुद्र मंथन जखन भेलै तऽ दारू सेहो प्रकट भेलै, अमृत से पहिले दारुए निकललै। तऽ राक्षस सब जे दौड़ के जाइत रहे तऽ देवता के मन भेलनि जे कनि हमहूँ कनि एक रत्ती देखतियै कनि। भगवान कहलखिन खबरदार, एको बेर नहि ताकि सकै छी, ई जकर छियै से अपन गेलै लै के लेल नहीं जा देलखिन। लेकिन वह व्यक्ति अगर संभ्रांत व्यक्ति दारू पीबऽ लागे तो समाज में हुनकर निंदा होइ छनि कि सम्मान से? हमरा कहू जे ई बाबा रोज दारू पीबै छथि, कनि हिनका मिथिला रत्न सम्मान दऽ कऽ विभूषित कयल जाय। देखलियै कतौ? ई हमर सबके आइडल छिया, कियाकि क्विंटलक क्विंटल दारू पी गेला। आइ तक सुनलियै कतौ? छै कतौ? नशा करे वाला के सम्मान होइ छै, इज्जत होइ छै, एतऽ तक कि ओकर पुत्र ओकर सम्मान नहीं करते महाराज। और यदि नशा करे वाला व्यक्ति के बेटा नशा करऽ लगते ने, ओहि बापो के नहीं नीक लगते जे हमर बेटा नशा कर रहल है। कियाकि अधर्म अधर्म होइ छै, पाप पाप होइ छै। बाघ सिंह मांस खाइ छै, ओकरा दोष नहीं लगते, लेकिन यदि मानव खाए लगते ने महाराज, तो ओकरा दोष लगते। कियाकि मानव के लेल भगवान वेद में ब्रीहयश्च में जवाश्च में माखाश्च में तिलाश्च में मुदगाश्च में प्रियंगवश्च में नवश्च में श्यामाकाश्च में नीवाराश्च में गोधू माश्च में, ई अन्न के नाम छियै। गहूम बना देलखिन भगवान, चावल बना देलखिन भगवान, अनेक प्रकार के अन्न देखियो, अनेक प्रकार के फल देखियो, अनेक प्रकार के महाराज ड्राई फ्रूट देखियो। ई एहिसँ संतोष नहीं हेतै हमर सबके? रंग बिरंग के फल पदार्थ छै। ऋषि मुनि महात्मा दूध पी के जीवन पर्यंत रहि जाइ छै, रस पी के रहि जाइ छै, पानि पी के रहि जाइ छै, एहन एहन महात्मा छथि। हमरा अहाँके रंग बिरंग के बासमती चाउर तऽ कोन किदिन चाउर तऽ किदिन चाउर, ई एहिके आटा तऽ ई एकर आटा, ई खुद्दी आटा तऽ मरुआ आटा, ई चाउरक आटा तऽ ई गहूमक आटा तऽ ई मकइके आटा, ई खेसारीके आटा, की की के आटा। लेकिन ताहिके बादो हमरा अहाँके संतोष नहि अइ। हम मांस भक्षण करै छी, जे करै छी तऽ ओकर पाप लगै छै व्यक्तिके। धर्मशास्त्र में लिख देलखिन एहि बात के। अपना सब एहिठमा लोग मिथिला के नाम पर अनेक प्रकार के कुकृत्य करै छै, लेकिन धर्म ग्रंथ कोनो राज्य के लेल अलग से नहीं बनलै। आ देखाओ हमरा जे मिथिला के लेल अलग से कोनो ग्रंथ बनल हेतै जे मिथिला के व्यक्ति के छूट छै आ एते उत्तर प्रदेश वाला व्यक्ति के छूट नहीं छै। देवी भागवत ग्रंथ छथिन ने, श्रीमद् भागवत आ देवी भागवत। तऽ देवी भागवत सेहो लोग सुनै छथि, पढ़ै छथि। तऽ प्राय अपना मिथिला में देवी भागवत के बड़ा बोलबाला, अपना एहिठाम विद्वान सब बड़ा आदर करै छथिन देवी भागवत के। ओहि देवी भागवत के हम सिद्धांत अहाँके सुना रहल छी। नवम स्कंद उल्टा के पढ़बै अहाँ, जतऽ नरक के वर्णन छै, जखन सतवान के प्राण लऽ के जमराज लऽ के विदा भेलखिन हँ सत्यवान के, तऽ सावित्री पाछू पाछू गेलखिन। तऽ सावित्री बहुत रास प्रश्न केलखिन। तो ओहिमे प्रश्न मे देलखिन जे ककरा ककरा नरक जाय पड़ै छै। तऽ बड़ा सुंदर श्लोक छै एकटा, और ओतऽ कहै छथिन सूर्योदयो सपेद्यो हि मत्स्य भोजी च यो द्विजः शिवाराधन विहीनस्तु ते ब्राह्मणो यथोरगः। ई देवी भागवत के श्लोक छी, हम ककरो मना नहीं कऽ रहल छी, अहाँके जे मोन हुए से कऽ सकै छी। कियाकि नहि हम अहाँके मालिक छी, नहि नौकर छी, अहाँ स्वतंत्र छी, अहाँके जे विचार हुए से कऽ सकै छी। लेकिन हम गुरु महाराज के आदेश छनि तऽ कथा सुना दै छी। देवी भागवत के श्लोक कहै छथिन सूर्योदय के समय सोने वाला, मछली खाने वाला, मत्स्य भोजी च यो द्विजः, द्विज मने की छै ब्राह्मण, मत्स्य भोजी च यो द्विजः, और महादेव की पूजा नहीं करने वाला, ऐसे ब्राह्मण विषहीन सर्प के समान निस्तेज हो जाते हैं। सूर्य उदय भ गेलै और अहाँके आँखि नहीं खुजल, अहाँ भले बिस्तर पर छी लेकिन अहाँके नेत्र खुजि जबाक चाही सूर्योदय से पहले, झाँकि जबाक चाही। ऐसे ब्राह्मण सर्प की भांति निस्तेज हो जाते हैं। केहन सांप के भांति जकरा जहर नहीं छै। कोन सांप के पूजा होइ छै यौ? तऽ जे सांप के जहर छै तकरे पूजा हेतै। ढोरबा तोरबा के थोड़े देखली कहियो पूजा होइ। हाँ, पूजा ककर हेतै? जकरा लग में जहर छै तकरे पूजा हेतै। ओ ढोरबा तोरबा मछगिद्दी सब जे रहै छै पानि में तकर पूजा। नाग पंचमी में ओरिजिनले के पूजा होइ छै। ओरिजिनल मने जकरा लग में जहर छै। ब्राह्मण वंश में यदि हमर अहाँके जन्म भेल, ब्राह्मण यदि संस्कारी नहीं होइत, ब्राह्मण यदि अन्न पर विचार नहीं करैत, ब्राह्मण के ब्राह्मणत्व नष्ट भऽ जाइ छै। विष्णु दीक्षा विहीनानाम त्रिसंध्या रहितो द्विजः एकादशी विहीनश्च ते ब्राह्मणो यथोरगः। जे ब्राह्मण मंत्र नहीं लेने छै, दीक्षा नहीं लेने छै, जिनका जीवन में वैष्णवत्व नहीं छै, जे गायत्री जप नहीं करै छै, उपनयन कला में तो बड खर्च केलहुँ, साड़ी बांटि देलियै भरि गाम, थारी सेहो बटलहुँ, धोती सेहो जोरक जोर बटलहुँ, लेकिन ओ बच्चा गायत्री जप करत कि नहीं करत तकर प्रयास। जे बच्चा उपनयन भेला के बाद गायत्री जप नहीं करे, जनौ अगर ओकर टूटि गेलै तऽ ओकरा ब्रह्महत्या के दोष लगै छै। एक एक डेग में एक एक ब्रह्महत्या के दोष लगतै। अगर जनौ ओकर शरीर पर नहीं छै, अगर टूटल छै तऽ एतऽ लोक 15-15 दिन जनौ नहीं रहै छै। आ जाके पंडित देखत देखत कनि गठिया देत, 15 दिन से जनौ नहीं। एक एक कदम में ब्रह्महत्या के दोष लगते ओकरा। यज्ञोपवीत बद्धारिया कंठे तुलसी मालिका। और वह पद्म पुराण में देलखिन है कि जहिना जनौ धारण करबाक चाही तहिना वैष्णव के कंठियो धारण करबाक चाही। यदि एक क्षण के लेल कंठ से हटि जेतै तऽ ओकरा ब्रह्महत्या के दोष लगतै। गायत्री जप नहीं करे वाला के अगर 3 दिन गायत्री जप छूटि गेलै तऽ ओकरा फेर से उपनयन संस्कार हेतै, तखने ओकर ब्राह्मणत्व हेतै। एतऽ तऽ महीना महीना किछु व्यक्ति कहत राति के जप करै छै। गायत्री जप कखन करबाक चाही? सूर्य उदय से लऽ कऽ, माने सूर्य उदय जे ब्रह्म काल में भऽ जाइ छै, ब्रह्म वेला में, तखन से लऽ कऽ सूर्य अस्त होय से पहले तक गायत्री जप करबाक छै। राति के गायत्री जप रात्रो ऋचाम न पठे, देवी भागवत के श्लोक छै। राति के गायत्री जप नहीं करबाक चाही। गायत्री जप जोर से नहीं करबाक चाही। दांत पर दांत बैसा गायत्री जप करबाक चाही। बगल में बैसल पत्नियों तक नहीं बुझाए, एतेक सिद्धांत छै महाराज। गायत्री जप स्त्री के नहीं करबाक चाही। आइ काल्हि ट्रेड चलि गेलै हँ, जकरा जे मोन भेल हम महामृत्युंजय जप करै छी, हम ई करै छी। गुरु के द्वारा जे अहाँके प्राप्त है उतनी पर अहाँके अधिकार है। जे गुरु जी नहीं दिलथि, लोग मोबाइल के रिंग टोन में गायत्री लगा ले, मोबाइल के रिंग टोन में लोग महामृत्युंजय लगा ले, तो मंत्र के सामर्थ्य खत्म भऽ जाइ छै तखने। मंत्र मने मननात् त्रायते इति मंत्र, जो जितना मनन किया जाए भीतर भीतर उतनी रक्षा की जाती है, उसी का नाम मंत्र है। आ उच्चारण करे के लेल की छै? महामंत्र छै। खूब जप करू, सीताराम सीताराम, श्री राम जय राम जय जय राम, राधे कृष्णा राधे राधे, हरे कृष्णा हरे हरे। ई सब जे महामंत्र छै ओकरा जतेक जोर से हुए करू। लेकिन जे इष्ट मंत्र अहाँके प्राप्त भेल, चाहे कुलदेवी के मंत्र हुए, चाहे वैष्णव दीक्षा हुए, ओकरा एकदम गंभीर भऽ के आसन लगा के एकांत में बैस के, जे बगल में रहे वाला व्यक्ति नहीं बुझि लिया, एहि तरह व्यक्ति के भजन करबाक छै। निषिद्धम कुर्म मांसानी, देवी भागवत में कहै छथिन कौच के मांस तक निषिद्ध छै। देवी भागवत के श्लोक छै मद्यम मांसम च लसुनम च पलांडुम सिगणुमेव च। एतऽ लोग रुद्राक्ष पहिर के जे मोन होइ छै से कऽ लैए, लेकिन देवी भागवत महापढ़ियो रुद्राक्ष उपाख्यान में, अगर अहाँके विश्वास नहीं हुए तऽ काल्हि पहिर लेबै अहाँ, आ गलत होय तऽ अरेस्ट करवा देब हमरा सबके। ये पंडित जी आ गया, झूठ बोल के चला गया, अरेस्ट करा दो इसको। तो हम सब जेल में जाए ला तैयार छी अगर बात गलत हेतै तऽ। शिव महापुराण देवी भागवत के एके रंग श्लोक छै और ओहिमे कहै छथिन मद्यम मांसम च लसुनम च पलांडुम सिगणुमेव च। रुद्राक्ष पहिरे वाला व्यक्ति तक के मांस मदिरा प्याज लहसुन गाजर के सेवन नहीं करबाक छै, ओकर पावरे निस्तेज भऽ जाइ छै महाराज, ओ व्यक्ति नरक में चलि जाइ छै, कियाकि एतेक निषिद्ध ओकरा मानल गेलै। अब ओकर उत्पत्ति के अलग कथा छै, अलग विषय छै, अलग दिन हेतै ओकर। हे व्यास भगवान, अहाँके बनायल शास्त्र के व्यक्ति दुरुपयोग कऽ रहल है, ताहि दुआरे श्रीमद् भागवत ग्रंथ के प्रकट करू। व्यास जी के 4 गो श्लोक दिलखिन, अपन पूर्व जन्म के इतिहास सुना दिलखिन। देवर्षि नारद जी के पूर्व जन्म में श्राप लागि गेल रहे, और दो बेर भगवान के नाम कीर्तन कऽ लिए, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय जय राधा रमण प्यारो राधा रमण, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, सीता रमन राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन, राधा रमन प्यारो राधा रमन, जय राधा रमन प्यारो राधा रमन, जय सीता रमन प्यारो सीता रमन, जय जय सीता रमन प्यारो सीता रमन। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। अहम पुरातीत भवे भवम मुने दास्यास्तु कस्याश्चन वेदवादिना। नारद जी के जखन श्राप लागि गेलै तऽ नारद जी दासी पुत्र के रूप में जन्म लेलथि एहि धरती पर नारद जी, और एकटा नीच वंश में जन्म भऽ गेलै। ब्रह्मा जी श्राप दऽ देलखिन। ब्रह्मा जी श्राप किया देलखिन? तऽ ब्रह्मा जी एक बेर देवर्षि नारद जी पूर्व जन्म गंधर्व रहे। गंधर्व मने गीत गबै वाला के गंधर्व कहल जाइ छै, गायक के। आ हुनकर पत्नी रहथिन अप्सरा नाचे वाली। तो दुनू गोटे के कॉन्टैक्ट देलखिन जे फला दिन आबि कऽ हमरा एहिठाम अहाँ कीर्तन कऽ दिअ। ब्रह्मा जी देवर्षि नारद जी के पत्नी से तते प्रेम रहे जे हुनकर एको क्षण अपन पत्नी पर से ध्यान नहीं हटै छलै। ब्रह्मा जी के सामने में कीर्तनो करैत अपना पत्नी पर लट्टू रहथिन। ब्रह्मा जी के क्रोध होलनि जे भगवान के कीर्तनो करैत हिनकर ध्यान पत्नीये पर छनि, श्राप दऽ देलखिन। वएह वाला दासी पुत्र आब जखन भारतवर्ष में जन्म भेलनि, ओहि गाँव में संजोग से किछु महात्मा सब एलखिन कथा करे के लेल। हिनकर माता जी गेलखिन सेवा करे ले, नारद जी के बैसा देलखिन भजन करे ले। नारद जी बैसल बैसल कथा सुनऽ लगलै। कथा सुनैत सुनैत प्रेम प्रकट भऽ गेलनि। एक दिन ओ गुरु जी व्यास जी बड़ा प्रेम पूर्वक अपना लग में बजेलखिन और बड़ा प्रेम से ओहि बच्चा के उचिष्ट लेपान अनुदो मोदितो द्विजे अपन पात पर में फल रहे तो बच्चा जे एक टक तकैत रहन, ओ तकैत रहन हिनका, लेकिन महात्मा जी के बने लगी हम जे खा रहल छी से बच्चों के इच्छा छै, बजा के अपना पाते पर से उठा के ओकरा देलखिन। महात्मा तो महात्मा त्रिकालदर्शी उजा की महात्मा जी देलखिन। ओ खाए दरी महाराज हृदय में जतेक पाप ताप सबटा महात्मा खातक प्रसाद रहे, प्रसाद ले लोक मारि करी छै। आब तऽ नारद जी के प्रेम भक्ति प्रकट भऽ गेलनि, बाबा के चरण पकड़ि लेलखिन, बाबा से मंत्र दीक्षा लेलथि, खूब प्रेम से भजन करऽ लगला। बाबा तऽ चलि गेलखिन लेकिन मैया के टेंशन दऽ के गेलखिन। अब नारद जी के माय कहै छनि जे कोन बाबाजी लग में गेलहुँ जे बेटा के बाबाजी बना के चलि गेल, एकेटा बेटा आ ओहो जे कहीं बाबाजी भऽ जायत हमर के सेवा करत, कियाकि हरेक माँ के इच्छा रहै छै हमर बेटा विवाह दान करे, नीक कन्या आने। आ एहि चीज के टेंशन सबके रहै छै जे बच्चा कहीं बाबाजी नहि भऽ जाय, केहनो बनि के रहै लेकिन गामे में रहै, बाबाजी नहि हो। और यदि बाबाजी तो लोग सब कहने लगे छै, कए ठाम देखबै मंत्र दैत रहै छै और मंत्र लैत आ लोक सब कहि रहल। हमरे आशुतोष जी छै, आशुतोष जी हमर चाचा के बेटा सेहो छथिन, चेला सेहो छै, विद्यार्थी सेहो छै, भाय सेहो छियै। आशुतोष जी के जखन इच्छा भेलनि जे मंत्र दीक्षा ली, मंत्र भेलनि हुनका, कतेक महिला के आँखि से नोर भऽ लगलै आ लोको सब भेटला, कोना लगथिन कहू केना मंत्र। हम कहली अहाँके की कष्ट है, तऽ नहि ओकरा अभोग भऽ गेल। मंत्र लेने मतलब यानी संसार में भोग नहीं छै। एहि तरह छै तऽ नारद जी के माय के सेहो चिंता भऽ गेलै। तऽ गामक लोक सब कहलखिन कोनो बात नहि, बियाह करा दियौ ने, सब बबजगिरी हटि जेतै तुरंत। जा कि बियाह हेतै तऽ सब झोड़ी माला। नारद जी के माँ अपन गामे गामे जाके भजियाबऽ लगलखिन जे कियो हमर बेटी, कियो अपन बेटी देत। नारद जी के पता चललै, नारद जी के हृदय में भक्ति, भगवान से प्रार्थना, सरकार ये माया छोड़ा दिया, हम तो अहाँके शरण में आयल छी जे माया से मुक्त है, हमर माँ माया में फंसा रहल है। एक दिन माँ के संजोग से सांप काटि लेलकै, माता राम चलि गेलखिन। भगवान नारद जी के सुनलखिन, भगवान तो भगते के सुनते छथिन। नारद जी क्रियाकर्म के निवृत्त भऽ के चलि गेला जंगल भजन करे लए। जंगल में जाके बैस के भजन करैत करैत भगवान के अपना वश में कऽ लेलखिन हृदय में। अचानक आकाशवाणी भेलै, नारद जी अखन अहाँ परिपक्व नहि भेलहुँ, अहाँ जे चाहै छी जे प्रत्यक्ष दर्शन हुए एहिके लेल अहाँके भजन करऽ पड़त। खूब भजन जखन केलखिन तऽ पुनः सृष्टि भेलै, तऽ पुनः सृष्टि भेलै तो दासी के बेटा के नारद जी में जन्म भऽ गेलै। कथी के प्रभाव से भेलनि यौ? भागवत कथा सुनला से, भजन केला से, गुरु जी के सेवा केला से, ई तीन टा काज केला से एकटा सामान्य बच्चा कतौ नारद भऽ जाओ। लेकिन गोस्वामी बाबा कहै छथिन वाल्मीक नारद घट जोनी, निज निज मुख कहै निज होनी, बिनु सत्संग भगति नहीं होई, ते सब हो द्रवे जब सोई, बिनु सत्संग विवेक न होई, राम कृपा बिनु सुलभ न सोई। भगवान के जखन कृपा होइ छनि तखने जीव सत्संग प्राप्त करै छनि। और सत्संग तऽ एहन छै महाराज, काक हो ही पिक बकौ मराला, कौआ के कोयल बना दै छै, आ बगुला के हंस बना दै छै। के भगवान के कथा। अच्छा, कौआ के तो कोयल बनि जाए आ बगुला हंस भऽ जाए, कोन एहन फैक्ट्री छै जे इम्हर से आलू देबै, इम्हर से सोना निकलि जेतै? छै कतौ? इधर से आलू डालो, इधर से सोना निकलेगा, ई तऽ वएह सिद्धांत भेल। एक कौआ से कोयल भऽ जेतै आ बगुला से भऽ जेतै हंस। कहलखिन देखियौ, कौआ मतलब स्वभाव आ कोयल मने संस्कार। जकर स्वभाव, जकर वाणी कर्कश भऽ गेल छै, ओकरो वाणी नीक भऽ जेतै सत्संग से। और जकर आचरण बोगला सनक भऽ गेल छै, जे खूब एकदम व्हाइट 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 आ भीतर से अपन सब दिन मछगिदिए बनल, ओकर तऽ नजर रहै छै सीधे माछे पर मे। लेकिन जखन ओकर स्वभाव बदलि जेतै, जखन ओ हंस बनि जेतै, तऽ ओकर स्वभाव केहन हेतै? खाली दूध पीते आ दूध पीते तऽ ओकर संस्कार। तैं गवैया जी महाराज के बड़ा सुंदर एकटा भजन छै, अरे संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी, अच्छी बनेगी तेरी किस्मत जगेगी, अच्छी बनेगी। बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। संतन के संग लाग रे तेरी अच्छी बने, संतन के संग लाग रे तेरी अच्छी बनेगी। तेरी अच्छी बने, तेरी अच्छी बनेगी। अच्छी बने। अच्छी बनेगी। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। जय हो। एकटा दासी के कोख से जन्म ले वाला बच्चा सत्संग के आश्रय लऽ के ब्रह्मा जी के पुत्र बनि गेलखिन। ई छी सत्संग के असर। वेदव्यास भगवान के 4टा श्लोक देलखिन और वह 4टा श्लोक पर आधारित पूरा भागवत कथा छै, जकरा चतुश्लोकी भागवत कहल जाइ छै। अहमेवासमेवाग्रे नान्यद यद सद सद परम पश्चादहम यदेतच्च यो वशिष्येत सोऽस्म्यहम् ऋतेर्थं यत् प्रतीयेत न प्रतीयेत चात्मनि तद्विद्यादात्मनो मायां यथा भासो यथा तमः यथा महान्ति भूतानि भूतेषा भूतेषु चावचेष्वणु प्रविष्टान्य प्रविष्टानि न तेषु न तेष्वहम् एतावदेव जिज्ञास्यं तत् जिज्ञासुनात्मनः अन्वय व्यतिरेकाभ्याम यत स्यात् सर्वत्र सर्वदा। ई 4 गो श्लोक देलखिन। जना 4 गो बिया कियो दै छै और ओकरा रोपि के व्यक्ति क्विंटलक क्विंटल वस्तु प्राप्त कऽ ले, तहिना 4 गो श्लोक मात्र देलखिन और ओ 4टा श्लोक 18,000 में ट्रांसलेट कऽ के, अनुवादित कऽ के, परिवर्तित कऽ के श्रीमद् भागवत महापुराण के निर्माण केलथि। अब मन में सोचे छथि भागवत प्रचार प्रसार के करत, हम तो बूढ़ भऽ गेल छी। तो सुखदेव जी महाराज तो बाबाजी भऽ गेलखिन बच्चे में, जंगल में जाके आँखि तक मुनि के अहम ब्रह्मास्मि अहम ब्रह्मास्मि, मैं ही ब्रह्म हूँ, मैं ही ब्रह्म। निर्गुण मैया है छै, ने मूर्ति ने पूजा ने पाठ, कतौ बैस गेलहुँ मोने मोन। लेकिन कलयुगी प्राणी के एहिसँ कल्याण नहीं हेतै। कलयुगी प्राणी के तो महाराज सामने में सगुण उपासना हेबाक चाही, सामने में मूर्ति हेबाक चाही, हुनकर सांगोपांग पूजा हेबाक चाही। अहाँके यदि केओ कहत जे भगवान कृष्ण के मुँह कान केहन छनि, कहू तऽ अहाँ कहि देबै ने। आ जकर भगवान के कोनो मुँहे कान नहि छथिन, जकर मंदिर में देवते नहीं छथिन, तकरा जे केओ कहे तोहर भगवान केहन छथुन, तऽ की कहतै? दबाल सना। कियाकि ओकरा तऽ आदत लगा देल गेल छै, दबाल दिस बैस जाओ आ भरि दिन अपन लागल रहू। ओ की कहतै? लेकिन यदि सनातन धर्म के बच्चा के पूछल जेतै महादेव केहन, हनुमान जी केहन, तो पूरा स्वरूप के वर्णन कऽ देतै, कियाकि ओ देखैत आबि रहल छै परंपरा से। तैं सगुण उपासना में बेसी प्रेम छै। मंदिर जखन जाइ छी, अखने भगवती काली छथिन, तऽ मंदिर जाके कते आनंद होइ छै, ओते आनंद गाम पर हेतै? भगवती तऽ सब ठाम छथिन, लेकिन मंदिर गेला पर श्रद्धा बढ़ि जाइ छै कि नहि? बगले में मनसा देवी सेहो छथिन ने, शंकराचार्य भगवान के द्वारा स्थापित, अपने गांव में छथिन ने, ओहि टोल में, ओ कोन बक्सी टोल कहै छै। अब चलू हमरो सबके भगवती कृपा कऽ के दर्शन दऽ देथिन, कियाकि जाहि समय में यज्ञ होइत रहे, हमर सबके गुरुए जी आचार्य रहथिन, डॉक्टर परमादरणीय डॉक्टर श्री विदेश्वर झा जी। लेकिन हमरा सबके समय में नहीं आयल भेल, कियाकि हमसब भागवत में रही। मोन में तऽ बड इच्छा रहे, भगवती अगर पूरा कऽ देलखिन तऽ हमसब दर्शन करब। और हमर सबके भाग्य है जे हमसब शंकराचार्य भगवान के जन्मभूमि में आयल छी। ई अलौकिक महाराज मिथिला के क्षेत्र छी। व्यास भगवान 2टा श्लोक भागवत में से निकालि के अपन चेला के देलखिन, और ओ चेला सब जाके जंगल में जे बैसल ओ बाबाजी सुखदेव भगवान, उनका कान लग में जाके बड़ा प्रेम से जे छै से ओकर उद्घोष करै छथिन। बरहा पीडम नटवर बपू कर्णयो कर्णिकारम बिव्रजवासः कनक कपिसं वैजयन्तीं च मालां रन्ध्राण वेणोरधर सुदया पूरयण गोप वृन्दे वृन्दारण्यं सुभद्रमणं प्राविशद गीत कीर्ति। ई जाकी श्लोक सुनलखिन सुखदेव भगवान उठि गेलखिन। भगवान के सौंदर्य के वर्णन छनि कि भगवान जे अखिल जगत के स्वामी छथि, तो जन्म धारण कऽ के बरहापीडम नटवर बपू नटवर वेश, भगवान के जे नाम छै नटवर्ष, नटवर वेश के नाम छै भगवान के। ड्रेस कोड होइ छै ने, नहीं डॉक्टर साहब के ड्रेस छियै, ई पुलिसक ड्रेस छियै, तऽ तहिना भगवान नारायण भगवान कृष्ण के एकटा ड्रेस छै जे ड्रेस के नाम छै नटवर। नटवर मने वेश, वेशभूषा। नटस्य वरः नटवर, तऽ नटवर बपू, नटवर मने भगवान के जे वेश छनि वृंदावन वाला, वृंदावन के अलग वेश छनि भगवान के। ई वेश फेर द्वारकाधीश के नहीं छै, द्वारकाधीश अलग ड्रेस छनि भगवान के, आ बांके बिहारी के अलग ड्रेस छै। तऽ भगवान नटवर रूप धारण कऽ के बंसी बजा के कान में कनेल के फूल खोसने वृंदावन के कुंज गली में घूमि रहल छथि, बंसी बट पर में विहार कऽ रहल छथि, कखनो गैया चरबै छथि, कखनो माखन चोरबै छथि। सुखदेव जी कहलखिन ई परब्रह्म के लक्षण बढ़िया नहीं लागल। परब्रह्म परमात्मा भऽ कतौ गाय चरेथिन, परब्रह्म परमात्मा भऽ कतौ ई नटुआ वाला बेस बना कऽ ई नहीं चढ़ाल छथि कुंज गली में, ई बढ़िया बात है। ये दोसर चेला कहै छथिन अहो बकीयम स्तन कालकूटम जिघाम चया पायद पिसाध्वी। जाकि दोसर श्लोक सुनलखिन महाराज, सुखदेव जी महाराज के नेत्र सश्रुधारा बह लगलै। भगवान के दयालुता कृपालुता के देख के मन गदगद भऽ गेलै। एहि दोसर श्लोक में की भाव छै? तऽ अहो बकीयम, धन्य बकासुर के बोहिन पूतना, धन्य। सुखदेव जी कहै छथिन व्यास भगवान जे बकासुर के बोहिन धन्य छथि। किया धन्य छथि? तऽ भगवान के गेलखिन जहर पियावे। अरे तऽ जहर पियावे वाली धन्य होइ छै? कहलखिन ताहि दुआरे धन्य नहि, भगवान लग में जे चलि जाइ छै कहुना के से धन्य होइ छै। कियाकि भगवान अपने धन्य छथिन तऽ भगवान सबके धन्य बना दै छथिन। गंगा के कात भले शराबियो चलि जाओ तऽ लोक कहै छै ने बड़ा पुण्य रहे ओकर, देखियो चलि गेल नहाय लए, नहि होइ छै? देखियो आइ तऽ बड़ा खराब, लेकिन देखलियै ओकरो मंदिर पर। तऽ भगवान कहै छथिन बकासुर के बोहिन पूतना भगवान के गेलखिन जहर पियाबै के लेल, दूध पियाबै लेल, लेकिन भगवान ओ जहर पी के दूध पी के पूतना के उद्धार कऽ के पूतना के ओ गति देलखिन जे माँ यशोदा के देबाक चाही। कियाकि भगवान जहर नहीं देखलखिन। भगवान की देखलखिन? भगवान देखलखिन जे पूतना मौसी हमरा दूध पियावे लए आयल रहे। हम अहाँ देखलिए ने जे जहर पियावे लए गेल रहे, लेकिन भगवान कहै छथिन नहीं नहीं, हमर मौसी हमरा जहर पियावे लए नहीं, हमरा दूध पियावे लए आयल। जे दूध पिया दिया तकर लोक ऋणी भऽ जाइए। जे दूध पिया दिया तकर ऋण से व्यक्ति मुक्त नहीं भऽ सके। माय के ऋण से लोक मुक्त होइ छै। तैं भगवान यशोदा मैया के लेल जे भवन बनेने रहथिन से पूतना महारानी के दऽ देलखिन। एकर अर्थ की छै जे भगवान कखनो अवगुण नहीं देखै छथिन, भगवान कखनो गलती नहीं देखै छथिन। भगवान तऽ बस ई देखै छथिन जे ई हमरा मानि कऽ हमरा लगमे आबि गेल, आब ई भगत है, भगत के कल्याण करबाक छै। एहन दयालु कृपालु एहि जगत में अहाँके भगवान भेटतै? अगर केओ दूध में पानि दऽ दै छै तऽ लोग मारि करऽ लगै छै, पाइ दै छै टटका टटका, तू दूध में पानि देबही? आ भगवान के गेलखिन दूध में जहर मिला के दै लए, से भगवान जहर नहीं देखलखिन। ई सुनि के महाराज सुखदेव जी महाराज भगवान के शरण में एलखिन, व्यास जी भागवत सिखेलखिन पूरा, और वह भागवत के कथा भगवान उत्तरानंदन परीक्षित जी महाराज के महाभारत के अंत में अश्वत्थामा के ब्रह्मास्त्र से रक्षा करैत, उत्तरा महारानी के वचन के पालन करैत, भगवान परीक्षित जी महाराज मरल रहे उनका जीवित करैत, आ परीक्षित जी महाराज के जखन श्राप लगलनि तखन अंत में भागवत कथा के पूरा भागवत कथा सुनलखिन। आजू कथा के एते विश्राम दै छियनि। और सब गोटे बड़ा प्रेम पूर्वक ठाढ़ भऽ के भगवान के कीर्तन करैत आरती करैत। अच्छा पहले झांकी देख ले, पहले झांकी के दर्शन कऽ लिअ। अच्छा आरती कऽ लै छी, चलू सब अपने अपने जगह पर ठाढ़ हुए, आगू पाछू नहीं हेबाक छै, सब ठाढ़। बोले प्रेम से भक्त वत्सल भगवान की जय। श्री बाके बिहारी तेरी आरती गाऊं। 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 आरती गाऊं प्यारे आपको मनाऊं। आरती गाऊं प्यारे आपको रिझाऊं। बाके बिहारी आरती गाऊं। बाके बिहारी तेरी आरती गाऊं। चरणों से निकली है गंगा प्यारी। चरणों से निकले गंगा प्यारी। जिसने सारी दुनिया तारी। जिसने सारी दुनिया तारी। उन चरणों में शीश झुकाऊं। उन चरणों में शीश झुकाऊं। मोर मुकुट तेरे शीश पे सोहे, प्यारी बंसी मेरो मन मोहे। मुकुट तेरे सिर पर सोहे, प्यारी बंसी मुन मन मोहे। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। चरणों से निकली है गंगा प्यारी, जिसने सारी दुनिया तारी। दास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। दास दास के नाथ आप हो, सुख दुख जीवन प्यारे साथ आप हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो। श्री हरिदास के प्यारे तुम हो, मेरे मोहन जीवन धन हो। श्री चरणों में बलि बलि जाऊं। श्री चरणों में मैं बलि बलि जाऊं। बाके बिहारी आरती गाऊं। बाके बिहारी तेरी आरती गाऊं। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्णा राधे कृष्णा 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 राधे राधे, श्याम राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम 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 राधे राधे। कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम राधे श्याम श्याम राधे राधे। राधे हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 बोल हरि हरि बोल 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 हरि हरि बोल हरि बोल हरि बोल हरि बोल। हरि बोल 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 हरि बोल। बम बोले बम बोले बम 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 बोले बम बोले बम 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 बम। भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम बम। बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम जपोगे तो मिटेंगे हर बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम बम। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। राधे कृष्णा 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 राधे राधे, राधे श्याम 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 राधे राधे। यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, यही वो मंत्र है, यही वो तंत्र है, प्रेम से जपोगे तो मिटेंगे हर। बम भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम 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 भोले बम भोले बम बम। हर हर महादेव। हर हर महादेव, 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 महादेव, महादेव जय महादेव, महादेव। महादेव। हर हर। सब गोटे बैस जाओ। बोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय। जय जय श्री राम। हरि ओम। जगेन जग जगमय जन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन्नातेहनाकं महिमानः सचंद्र यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः। ॐ सेवन्तकाबकुलचम्पकपाटलाब्जे पुन्नागजातकरवीररसालपुष्पै बिल्वप्रभालतुलसीदलमञ्जरीभिः त्वां पूजयामि जगदीश्वर मे प्रसीद। नानासुगन्धपुष्पाणि यथा कालोद्भवानि च पुष्पाञ्जलिर्मया दत्तं गृहाण परमेश्वरः। ॐ एष मन्त्रपुष्पाञ्जलिः समर्पयामि। ॐ सर्वे आवाहित उपस्थित पूजित देवी देवताः सहितां श्रीसाङ्ग सायुध सवाहन सपरिवार भगवती श्री राधा कृष्णाभ्यां नमः। ॐ श्री पुराण सम्राट श्रीमद्भागवत महापुराणाय नमः। भोले प्रेम से वृंदावन बिहारी लाल की जय हो। भक्त वत्सल भगवान की जय हो। जय जय श्री राम। राधे। जय जय श्री राम। आगू से कुर्सी सब हटा दियो और आगू से लोगों सब हटा दियो। आगू में जते